आओर और अर्चना जी अनम्यूट छथि, एखन ओ बाजि नहि पाबि रहल छथि, किछु बाजि रहल। आब देखियौ गुरुजी, रेणु जी के नाम ठीक भेलै? हँ, रेणु जी के नाम ठीक भऽ गेलनि। जी। हँ। सब गोटे के नमस्कार, हम रितेश पाठक अपने सबके स्वागत कर रहल छी और कार्यक्रम जेना जेना बढ़ते है। ओजका लोकार्पण के मुख्य सूत्रधार मनोज कर्ण जी एखन नहि एला हँ। मनोज कर्ण जी छै उपस्थित? जी गुरु जी, हम उपस्थित छी। सब गोटे से निवेदन है जे एक तऽ अपन स्क्रीन यदि हम सब चौड़ाई में रख सकी, मोबाइल में यदि यूज कर रहल छी, लैपटॉप में तो दिक्कत नहीं हेतै, तऽ से कऽ ली और अपना अपना फोन के म्यूट पर राखी। जिनका बाजे के छै, जे शेड्यूल में तय छै, हुनका पहिले बता देल गेल छै, वएह लोग सब बाजथिन और ओ जखन बाजथिन तखने धरि अनम्यूट राखथिन, फेर म्यूट कऽ लेथिन, तखन नीक रहतै। लाइव में कोनो तरह के डिस्टरबेंस नहि हेतै। बीच में देखै। और जे समय देल गेल छै तकर पालन होइत रहे, से निवेदन। गुरुजी, दुनू अतिथि जे छथि, अविचल जी के अलावा, हुनका दुनू के समय बता देने छलियनि ने? एक बेर रितेश जी, दुनू तीनू गोटा के, तीनू चीफ गेस्ट के जे छै से रिमाइंडर अहाँ कऽ दियौन। रिमाइंडर एखन से अविचल जी तऽ आबि जेता, चूँकि हुनका से हमरा दिनो में गप भेल छलै, 7:45 कहने छलियै। ओ तऽ मैसेज हम इहो मे दऽ दै छियै। फोन करबै तऽ एहिसँ कटत, फोन करऽ पड़तै कोनो दोसर ओहिसँ। हम्म 41 गोटे भऽ गेलथि। 2-4 मिनट में बहुत लोग और आबि जेता सब, चूँकि रितेश जी, ओ मैसेज जे छलै जाहिमे 8 बजे के छलै हँ। जी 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 तऽ ई टाइम दै में कनि मिसिंग भेलै, जे 7:30 रहितै तऽ लोक 8 बजे तक, 7, 7:30 बजे तक आबिते। 8 बजे टाइमे देने छथिन, तऽ जूम में की होइ छै जे जतेक बजे लोक के टाइम रहै छै, ओहि हिसाब से जुड़ै के लोक प्रयास करै छै। जी, तब ओ 42 आदमी भऽ गेलखिन। जी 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 सब अहाँके आशीर्वाद छै सर। हम तऽ प्रयास करै छलियै जे 100 के एकर यदि क्षमता छै तऽ 100 के 100 पूरा होइ। और बहुत लोक पाठशाला में छलै हँ जे एखनो हमरा मैसेज पर मैसेज अबैया जे हमरा नहि अहाँ देलहुँ लिंक, हमहूँ आबितहुँ, लेकिन हम कहलियै नहि, अहाँ सब प्रवीण नहि छी, प्रवीण समारोह छियै। आ प्रवीण समारोह में सिर्फ प्रवीणे टा के हम इजाजत दऽ सकै छी। तऽ तें बहुत बच्चा एहन छथि जे यंग लोक छथि। दू गोटे और छथि एखन जिनकर की नाम नहि आबि रहल छै। ओ यदि अपने चिन्है छियै, बता देब तऽ रिन्यू कऽ देल जेतै। कि ना फोटो एगो हम नाइन नहि सेवन। नहि, हम नंबर से नहि एखन याद पड़त, चूँकि ओ रजिस्टर नहि अछि। नंबर नहि छै, नंबर नहि छै, ओ वीडियो ही देख कऽ। जी एगो जी नाइन बी सेवन कऽ के नाम आबि रहल छनि और एगोटे छथि AE2020। तऽ एखन हमरा स्क्रीन पर फोटो नहि हुनकर देखा पड़ि रहल यऽ, कनि ई हटा हटा दियौ। चलू, तखन कोनो बात नहि। सविता झा सोनी जी सेहो आबि गेलखिन। स्क्रीन शेयर हटा सकै छी मनोज जी, ठीक आबि रहल यऽ। ठीक छै। मनोज जी जय जय कऽ देने छियै अपने। आब आब कहू जे किनकर ने अहाँके नहि समझ मे अबैया तऽ हम कहि देब। ई 9B72 जी के छथिन? ई प्रशिक्षक छथि। सप्ता दीदी प्रणाम। प्रणाम भाईजी, प्रणाम सब गोटे के प्रणाम। जी प्रणाम। गोर लगै छी दीदी, सप्ता दी। नव मंगलमय हो, अहाँ स्वस्थ रही। खूब आनंद मनोज रही। भैया के सेहो प्रणाम। सब श्री गोटे के विजय नव वर्ष चंद्र झा के जी सेहो आबि गेल छथि। अध्यक्ष जी के प्रणाम। सब गोटा के इकट्ठे प्रणाम। काका जी गोर लगै छी। सौभाग्यवती रहू, दनदनाइत रहू, हमहूँ गोर नवका लागै वर्ष छी। आनंदमय रहे। जी जी, अहूँ के काका जी बहुत रास शुभकामना। और सब ठीक हमेशा छै ने? स्वस्थ रही। नव वर्ष के हाँ सबके काका जी सब बहुत बहुत शुभकामना, सबके नमस्कार। अहूँ सब गोटा के एके ठाम सब गोटा जते छी एहिमे जुड़ल, सब गोटा के नवका अंग्रेजिया वर्ष मंगलमय हुए। भऽ गेलै, जब गार्जियन के आशीर्वाद भेट गेलै तहन तऽ सबहक आशीर्वाद भेट गेलै। हाँ। जी जी। और सब शैलेंद्र जी बढ़िया ने? जी जी, प्रणाम जी जी। सर, हमहूँ जुड़ि चुकल छी, हमर आवाज आबि रहल छै? बहुत काल से अहाँके इंतजार होइत छले। प्रणाम कहावत सब गोटे के। आवाज आबि रहल अछि, प्रणाम करब। अरे, अहाँके आवाजे कोयल सन अइ मधुलता, तऽ अहाँके आवाज तऽ ओहिना लोक के हृदय मे गुंजैत रहै छै। जी। गोर लगै छी। खूब सौभाग्यवती सौभाग्यवती रहू, खूब दनदनाइत रहू, नवका वर्ष मे खूब आनंद लिअ। बस अहाँ सबक आशीर्वाद। मधु, happy new year. Same to दीदी। सब गोटे के शुभकामना, बहुत रास बधाई। हमरो तरफ से नव साल के मंगलमय सब गोटे के। हमरो तरफ से एखनो सबके नव वर्ष के शुभकामना। गोर लागै एखन छी से 5 दीदी। मिनट बचै छै, तऽ कृपया आप सब गोटे शांति रखब और 5 मिनट ई शांति रहतै तखन हम सब कार्यक्रम समय से स्टार्ट कऽ सकबै। अंजनी जी। जी विजय जी। बाकी तऽ सब चीज तैयार अछि? बाकी सब रेडी है जी। हमर सबके मुख्य अतिथि नहि जुड़लथि ने एखन शायद। एक बेर सुनील के जी। छथि मुख्य अतिथि अहाँके यौ? चेक करै छी। वीडियो तऽ खुजल छै। अहाँके मुख्य हेलो। अतिथि के छथि यौ? हेलो। अजुका जे अध्यक्षता, अच्छा, मुख्य अतिथि में तऽ अपने छियै, पहुँचले छियै और जे अध्यक्षता कऽ रहल छथि अशोक अविचल जी, हुनकर प्रतीक्षा छै बस। हाँ, हम अभी वहाँ नहीं जा रहे छी। कौशल जी, एक बेर कौशल जी नीरज जी के चेक कऽ लेब। पता नहीं, कौशल जी के फोन कए के देखऽ पड़त। अशोक अविचल जी जुड़ि गेल, जुड़ि रहल छथि या जुड़ि गेलथि। आ पाठक, नीरज पाठक जी नहि एलथि हन। चौधरी जी के प्रणाम। चौधरी जी प्रणाम। जुड़ि गेल प्रणाम। छथि। नीरज पाठक जी। हाँ, अशोक अविचल सर आबि गेल छथि। सर प्रणाम, बहुत बहुत स्वागत है। तुम अपने बैठ के पढ़ाई करो ना। जी। सब गोटे के नमस्कार। एक बेर, एक बेर नीरज पाठक के अहाँ फोन कऽ लियौ। अविचल जी के हमरो नमस्कार, नव वर्ष मंगलमय हुए। सब गोटे के लेल, सब सब गोटे के अहाँके विजय बाबू के देख रहल छियनि। देखै छी, देखै छी। हम अपने के नव वर्ष मंगल में हुआ कहि रहल छी अविचल जी। एकदम अपने के शुभकामना आशीर्वाद चाही, सब गोटे के नव वर्ष मंगलमय हो। आइ धन्य भऽ गेल दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान। एक गोटा अपन गेस्ट एखन फोन हुनका कऽ रहल छनि, ओ बिजी छथि, हुनकर पाठक जी। फोन पर संपर्क नहि भऽ पाबि रहल यऽ, नीरज पाठक जी। हाँ, पाठक जी नहि एला। नेता सबके हाँ, तऽ तऽ हम बाबू चाहब जे नेता नया जब साल टाइम छै तऽ हम अच्छा, हुनकर फोन व्यस्त नेता है, जब एखन टाइम हमरा पर आबि सबके गेला तऽ फेर नेता कथी भेला? कार्यक्रम शुरू करबाक चाही, ओ ज्वाइन कऽ लेता, हम एखन फोन व्यस्त बता रहल छनि। जी जी जी। क्योंकि मधु मधु ओहिमे चौधरी समय के भी छै सेहो हुनकर हार्दिक हुनकर। स्वागत छनि। जी, मोनिका अब दू जी मिनट का सेहो नया साल का मुबारक छनि। अब 1958 मतलब 7:58 भऽ गेलै तऽ गुरुजी हमसब प्रणाम मंच अहूँके, हैप्पी न्यू ईयर। सब गोटे जी, अपन जी। अपन म्यूट कऽ ली और अंजनी जी अपन आब कार्रवाई अपन सम्हारू अहाँ। एखन 2 मिनट समय अछि शायद। हाँ, ताहि दुआरे ई 2 मिनट गुरुजी। समय दियौ। जी प्रणाम प्रणाम सब सब गोटे के हार्दिक अभिनंदन हम कऽ रहल छी। जी गिनी जी के सब सेहो गोटे के प्रणाम। शुभकामना, सब गोटे के प्रणाम शुभकामना। गुरुजी। और सब और गोटे के दीदी। नव वर्ष के हार्दिक शुभकामना। सब गोटा, सब गोटा के शुभकामना। हमरो और, तरफ से सब गोटा के शुभकामना। एक मिनट रहि गेल हन, आप स्टार्ट करी। जी हम अनम्यूट म्यूट कऽ देलहुँ सब गोटे के। आब जिनका खाली बाजे के जे नंबर हेतनि उएह अनम्यूट हेथिन, बाकी सब गोटे अपने म्यूट पर रहबै। रितेश जी लाइव शुरू कयल जाय की? जी लाइव आब क्लिक कऽ देबै तखने टाइम हैत। 59 भऽ गेलै। ओ सेटिंग कऽ लिअ अहाँ तामे। जी लाइव चालू है और हम अपन शुरुआत कार्यक्रमक शुरुआत कऽ देब। एखन तक 75 आदमी जुड़ि चुकला हँ। एगो निवेदन अछि, लाइव चालू हैत तऽ सब गोटा अपन अपन फेसबुक से शेयर केनाइ लाइव के शुरू कऽ देब, ताकि ज्यादा से ज्यादा लोग जुड़ सकैत ओहिमे लाइव में। जी जी जी, प्रदीप कर्ण जी के अथक प्रयास से ई संभव भेल अछि। जी, तऽ अहाँके जी, जी, सर। आदेश शिरोधारी रहतै। नहीं सर, हमर रिक्वेस्ट यऽ जे एना केला से हमरा पार्टिसिपेट लऽ लिअ। जी अब लाइव चलि गेलियै, कखनो लाइव एनाइ शुरू भऽ सकैए। अंजनी जी अहाँ लाइव छी, अब कार्यक्रम शुरू कयल जाय। अहाँ एक बेर अनम्यूट पर जइयौ रितेश जी। नमस्कार सब गोटे के, हम अंजनी चौधरी अहाँ सबके आइ नव वर्षक पहिल संध्या पर दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के प्रवीण सम्मान समारोह संघक पहिल स्मारिका विमोचन समारोह में हार्दिक अभिनंदन और स्वागत करै छी। आइ नव वर्षक संध्या में अहाँ सब विशिष्ट जन समय निकालि कऽ दुर्वाक्षत समारोह संस्था और अपना तरफ से अहाँ सबके नव वर्षक और माँ जगजननी माँ मैथिलीसँ प्रार्थना करै छी जे सम्पूर्ण विश्वके ई कोरोना रूपी महामारीसँ जल्दिए उबारैत। नवका साल अपना सब गोटे के जिंदगी में नव वर्ष और उल्लास के साथ प्रगति के नव पथ पर अग्रसर करे। ई जूम कार्यक्रम फेसबुक लाइव के माध्यम से सेहो हम देश और दुनिया के समस्त मैथिली भाषा अनुरागी जे फेसबुक से जुड़ल छथि हुनका सबके स्वागत और अभिनंदन करै छी और आग्रह करै छी जे अहाँ सब अपन प्रतिक्रिया लाइक, शेयर और कमेंट के माध्यम से जरूर दी। हम कार्यक्रमक शुरुआत करै से पहिले 2 लाइन दुर्वाक्षत गीत जे आदरणीय धीरेन्द्र जी बहुत ही नीक लिखने छथि तो शुरुआत करऽ चाहै छी। मैथिली लिपि सबजन सिखियौ, मैथिली बजियौ, पढ़ियौ लिखियौ, मैथिली भाषा के लिपि निज सिखियौ शान में, दुर्वाक्षतक पलान में ना। आउ तऽ आब कार्यक्रमक शुरुआत माँ भगवती के आराधना से करै छी और गोसावनी गीत आदरणीय मधुलता जी प्रस्तुत करथिन। हम आग्रह करबनि मधुलता जी के जे अहाँ अपना के अनम्यूट कऽ कऽ और गोसावनी गीत से ई कार्यक्रमक शुभारंभ करू। धन्यवाद मधुलता जी। समस्त जते गोटा एखन जुड़ल छथिन लाइव में हुनका सब गोटे के प्रणाम नमस्कार। एहि कार्यक्रम आरंभ गोसावनी गीत से हम करऽ जा रहल छी। जय जय भैरवी असुर भयावनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति बर दिय हे गोसाउनी, अनुगति गति तू अपाया, जय जय भैरवी असुर भयावनी, वासर रैन सवासन शोभित, चरण चंद्र मणि चूरा, कतोक देत मारी मुख मेलली, कतौ गेली कलकूरा, जय जय भैरवी असुर भयावनी, सांवर वरन नयन अनुरंजित, जलध जोध फूल को का, कट कट विकट ओटे पुट मारई, ली धुर फेन उठी फोका, जय जय भैरवी असुर भयावनी, घन घन घनन घुंघरू कत बाजय, हन हन करी तू ताता, विद्यापति कवि तू पद सेवक, पुत्र बिसरी जुनि माता, जय जय भैरवी असुर भयावनी, जय जय भैरवी असुर भयावनी। धन्यवाद मधुलता जी, बहुत बहुत शुभकामना अहाँ के सुंदर सन भगवती गीत प्रस्तुत करे के लेल। धन्यवाद सर अहाँके। चलू तऽ आब हम सब कार्यक्रमक शुरुआत करै छी और हम आग्रह करबनि अर्चना झा अन्नू जी के जे लेखनी, मिथिला पेंटिंग और शास्त्रीय संगीत में रुचि रखै छथि और दुर्वाक्षत संस्थान में मार्गदर्शक के भूमिका निभाबै छथि, जे आइ अजुका कार्यक्रम के शुरुआत उपस्थिति में विशिष्ट अतिथि सभक परिचय कराबैत और संगहि प्रवीण हेनिहार सब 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 प्रवीण होनिहार सब जन के बधाई और शुभकामना दैत। तो हम आग्रह करबनि अर्चना झा अन्नू जी के जे अपने अनम्यूट कऽ कऽ और अतिथि सबके स्वागत करियौन। धन्यवाद अर्चना जी। जी जी अंजनी जी, शुक्रिया। शुभ संध्या। हम अर्चना झा अन्नू दुर्वाक्षत संस्थान में मार्गदर्शक के पद पर छी। बहुत खास दिन आइ सब गोटे लेल, तें सबसँ पहिने नया साल के बहुत बहुत शुभकामना दैत आदरणीय अतिथिगण एवं दुर्वाक्षत संस्थान के समस्त कार्यकर्ता लोकनि के स्वागत कऽ रहल छी। अपना सब एकटा विशेष अवसर पर एकत्रित भेलहुँ हैं। ओना तऽ आइ सब लेल नव उल्लास और नव शुरुआत के दिन अछि, परंतु दुर्वाक्षत संस्थान के लेल आइ किछु विशेषे महत्वपूर्ण अवसर अछि। दुर्वाक्षत संस्थान अपन संकल्प और अहाँ सभक आशीर्वाद सँ देश की विदेशों में लहलहा रहल है। दुर्वाक्षत संस्थान एखन तक 500 सँ अधिक प्रवीण के प्रमाण पत्र बांट चुकल और अपन अलग अलग विभाग के निर्माण में सेहो अग्रसर अछि। एहि खुशी के समेटैत आइ दुर्वाक्षत मिथिलाक्षर प्रवीण के सम्मान देथिन और अपन पहिल स्मारिका के लोकार्पण सेहो करथिन। दुर्वाक्षत के एहि उड़ान में संस्था के कार्यकर्ता में एकजुटता और हुनकर अपन संस्था के प्रति लगन काबिले तारीफ है। कोरोना काल के एहन विकट समय में किछु सोचनाइ जतऽ मुश्किल छल, लेकिन हुनके सबके ई अथक परिश्रम जे ओ सब हारि नहि मानलखिन। हुनकर सबके ई संकल्प छलनि जे फिजिकली अपना सब कोनो प्रोग्राम नहि कऽ सकै छी तऽ की भेलै, एकरा डिजिटली माध्यमसँ सबके सामने राखल जाय। एहि उपलब्धि के लेल आदरणीय गुरुजी श्री पंडित कौशल झा जी समेत सब कार्यकर्ता लोकनि के खूब रास बधाई। और आइ अपना सबहक समक्ष एहि समारोह के और सफल बनाबऽ लेल और हमरा सबके आशीर्वाद दे प्रोत्साहित करे लेल आदरणीय मुख्य अतिथि बिहार के रांटी गांव सँ छथि। दिल्ली सरकार हुनका मैथिली उपाधि थी। फिल्म और थिएटर सँ अपना व्यवसाय के शुरुआत 2000 के पूर्वांचल मोर्चा के दिल्ली से अध्यक्ष सेहो रहि चुकल छथि। श्री विजय चंद्र झा जी तकनीकी शिक्षा विभाग दिल्ली सरकार सँ सेवानिवृत्ति छथि। अखिल भारतीय मिथिला संघ लगभग 55 साल पूर्व शुरुआत भेल। विजयी शुरुआती दौर में सक्रिय कार्यकर्ता छलथि और आब लगभग 5 साल से मिथिला संघक अध्यक्ष पद पर विराजमान छथि। जन आंदोलन और सामाजिक कार्य में हिनकर योगदान दूसरों के प्रेरित कर अष्टम के बात हुआ या दिल्ली के मिथिलांचल से जोड़ल लाइन के निर्माण के बात हुआ या ब्रह्म प्रकाश पिछड़ल वर्ग कल्याण अभियान हुआ, हिनकर योगदान प्रेरणा स्रोत अशोक अविचल जी, प्रवक्ता लीगल ऑफिसर कोल्हान विश्वविद्यालय चाईबासा झारखंड सँ छथि। मिथिला भाषा एकर विधि बोली पर पीएचडी केने छथि। मूल सँ मधुबनी जिला के रेहुआ संग्राम निवासी छथि। 17 टा पोथी और मैथिली भाषा में एकटा लघु कथा हिनकर बहुत प्रमुख छनि, जकर नाम है एक बनू नेक बनू। 2000 में अंतरराष्ट्रीय मैथिली सम्मेलन में सम्मानित भेल छथि और 2008 में मैथिली लक्ष्मीनाथ सॉरी सम्मान प्राप्त केने छथि। पंडित कौशल झा जी, हुनका बारे में की कहल जाय, आइ अपना सब जे एकत्रित भेलहुँ हैं हुनकरे सबटा छनि। ओएह जड़ि छथिन, ओएह छिप छथिन। हुनकर संगठन, हुनकर आत्मविश्वास, हुनकर विश्वास और हुनको हमेशा सबके प्रेरित करे के जे ई हुनकर एकटा तरीका छै, ओ हमरा सबके एतऽ अनलक है। सब गोटा के धन्यवाद जे अहाँ सब अपन बहुमूल्य समय दऽ आइ हमर सबके ई कार्यक्रम के सफल बनाबऽ लए और हमरा सबके आशीर्वाद देबै लए अपने सब एतऽ एकत्रित भेलहुँ। बहुत बहुत धन्यवाद। आब हम अंजनी जी से आग्रह करबनि जे एहि कार्यक्रम के आगू बढ़ाबथि। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अर्चना जी, अतिथि सबके स्वागत करबे के लेल। अगर जी तो आब ई कार्यक्रम के आगू बढ़ाबैत हम जेना अर्चना जी कहलखिन जे ई कोरोना कालमे हमसब डिजिटल माध्यमसँ बच्चा सबके सर्टिफिकेट इशू केलियनि, जाहिमे कि बच्चे नहि, बच्चासँ लऽ कऽ बुजुर्ग तक दुर्वाक्षत के परिवारमे एक एक नमहर परिवार बनि गेल हन, जाहिमे कि हमरा ई कहैत बहुत गर्व भऽ रहल यऽ जे अपना सबके संस्थामे 9 साल के छोट बच्चा जे छथि सेहो प्रवीण भेला हन। और आइ हम अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी जे भविष्यक कर्णधार जे छोट छोट बच्चा सब बनता भविष्यमे, ओ दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियानसँ जुड़ि कऽ और मिथिलाक्षरमे प्रवीण भऽ कऽ आइ आगू बढ़ि रहल छथि। और हम आमंत्रित करऽ चाहब कुशाग्र कश्यप बौआ के, जे 9 साल के छथि और कक्षा कक्षा 4 में पढ़ पढ़ि रहल छथि। हिनकर इंटरेस्ट तबला वादन में छनि, ई तबला वादन सेहो करै छथि और मिथिलाक्षर में ई प्रवीणता हासिल केने छथि। कुशाग्र कश्यप नरपतगंज अररिया से आइ जुड़ि रहल छथि। तऽ कुशाग्र, अहाँ अपना आपके अनम्यूट कऽ कऽ और अहाँ अपन संस्मरण जे अहाँके दुर्वाक्षत के बारे में यऽ से हमरा सबके बीच शेयर कऽ सकै छी। जी, प्रणाम सब गोटा के। हम कुशाग्र कश्यप, हम दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर के तहत मिथिलाक्षर सिखलहुँ। मात्र 3 महीना में व्हाट्सएप के माध्यम सँ 10 मिनट समय देला सँ लोक आसानी सँ सीख सकैए। ई लिपि अपन मैथिली लिपि छी। हम सब हिंदी के देवनागरी के लिपि लिखै छी। हम सब हिंदी दोसर लिपि उधार लऽ के, तऽ सबके अपन लिपि मिथिलाक्षर सिखना चाही। ई तिरहुत लिपि सिखना चाही आ ई लिपि के उपयोग बेसी सँ बेसी करना चाही। हम सबके आभार प्रकट करै छी आ हमर पूरा परिवार इएह संस्था से मिथिलाक्षर सिखलक। और जय मिथिला, जय मिथिला, धन्यवाद। धन्यवाद, बहुत नीक बौआ, धन्यवाद अहाँके। अहाँ म्यूट कऽ लिअ अपन कंप्यूटर के। जी धन्यवाद। एहि क्रम में हम आमंत्रित करऽ चाहब श्रेया श्रेयसी के। इहो दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान से प्रवीण होय वाली बहुत छोट 12 साल के बुच्ची छथि, कक्षा 7 में पढ़ि रहल छथि और हिनका आर्ट एंड क्राफ्ट में बहुत ज्यादा इंटरेस्ट रहै छनि। और इहो श्रेया श्रेयसी सेहो नरपतगंज अररिया से जुड़ि रहल छथि। तऽ हम चाहब जे श्रेया श्रेयसी अहाँ अनम्यूट कऽ कऽ और अहाँ अपन संस्मरण जे शेयर करऽ चाहै छी से कऽ सकै छी। श्रेया। प्रणाम सब गोटे के, हम श्रेया श्रेयसी। ई कोरोना काल में डिजिटल शिक्षा के माध्यम से हमरा सनक कतेको बच्चा तिरहुता लिपि सिखलक, जे सब बच्चा के अपन मिथिलाक माटी से अनंत काल तक जोड़ले राखत। एहि नव प्रयास लेल मिथिलाक्षर से टीम के ऋणी छी हम। कम समय में ही मिथिलाक्षर सिखलहुँ, आब मैथिली बाजै छी और लिखतो छी, तऽ ओहिमे हमरा कोनो दिक्कत नहि होइए, जाहि लेल हम मिथिलाक्षर के धन्यवाद पात्र छी। बेसी से बेसी लोग ई लिपि ज्ञान के विषय में डिजिटल माध्यम से पहुँचे, एहि मंगल कामना करै छी। सब गोटे के अंग्रेजी नव वर्ष के हृदय से शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाक्षर अभियान। धन्यवाद। धन्यवाद श्रेया अहाँके। अहाँ अपन म्यूट कऽ सकै छी कंप्यूटर के। धन्यवाद। एहि क्रम में हमसब आगाँ बढ़ैत दू लाइन हम शेयर करऽ चाहै छी जे हमरा अर्चना झा अन्नू जी आइ हमरा संगे साझा केने छलनि और हमरा दू लाइन बहुत नीक लागल। तऽ ई एना अछि जे दुर्वाक्षत के बिखरल मोती सब देश में जाकऽ देखी। और ई लाइन एते सार्थक आइ भऽ गेल जे हम शेयर करैत बहुत हमरा गर्व भऽ रहल यऽ जे दुर्वाक्षत के उड़ान जे छै से भारतीय नहि देश विदेश के सब कोना में पहुँचल यऽ। हमरा लगैया जे हमसब करीब करीब 3 से 4 महादेश में फैलल छी। और ओही क्रम में आब हम आमंत्रित करऽ चाहब भाई मनोज कर्ण जी के, जे यूएसए में एकटा मल्टीनेशनल IT company में जे इंजीनियर कार्यरत छथि और मिथिला मैथिली के लेल बहुत किछु करैके लेल तत्पर छथि। हमेशा किछु कहियनि हिनका तऽ आगू रहै छथि जे हम मिथिला मैथिलीके लेल किछु कऽ सकै छी। मनोज जी दुर्वाक्षत मिथिलाक्षर मिशन संस्थानमे IT मार्गदर्शक के रूपमे अपन योगदान सेहो दऽ रहल छथि। तऽ हम आमंत्रित करऽ चाहब भाई मनोज कर्ण, अहाँ आबू और अपन संस्मरण हमरा सबके बीच साझा करू। धन्यवाद। मनोज जी के बातचीत से पहिले एकटा सूचना साझा करी। शायद नीरज पाठक जी कनेक्ट भऽ गेल छथि हमरा सबके मीटिंग में, जे दिल्ली मैथिली भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष छथि, आजुक कार्यक्रम में अतिथि रूप में सम्मानित छथि, तऽ हुनकर हम सब स्वागत करी। और रितेश जी स्वागत करै छियनि। अमेरिका में प्रोफेसर छथि डॉक्टर रंजीत मिश्रा जी, ओहो जुड़लथि हँ, तऽ हुनको हार्दिक स्वागत करै छियनि। ठीक। और नीरज पाठक जी के। अच्छा, नीरज जी के आवाज एखन नहि जाइत हेतनि, हुनकर ऑडियो नहि कनेक्ट छै। चलू हम सब आगू बढ़ाबी कार्यक्रम के, तब तक मनोज जी के बजायल जाय। जी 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 जी। बहुत बहुत धन्यवाद अंजनी जी और प्रणाम सब गोटे के। और दुर्वाक्षत और हमर जे संस्मरण अछि दुर्वाक्षत से जुड़े के, तऽ हम मूलतः बिहार राज्य अंतर्गत दरभंगा जिलाक निवासी छी। मिथिला मैथिली से अगाध स्नेह अछि। प्रारंभिक शिक्षा ग्रामीण परिवेश में भेल, जतय मैथिली भाषा सर्वोपरि छल। 10म कक्षा पर्यंत मैथिली एकटा भाषा रूपे हमर पाठ्यक्रमक हिस्सा रहल। आगाँ चलि कऽ पहिने हिंदी आ तखन अंग्रेजी भाषा सिखाओल गेल। तत्पश्चात पंजाबसँ इंजीनियरिंग पढ़ैत काल पंजाबी सेहो सिखलहुँ। कोलकाता में नौकरी क्रम में बंगाली सिखबाक रुचि भेल। एक तरहे कहू तऽ भिन्न भिन्न भाषासँ हमरा बड्ड लगाव रहल हन, मुदा प्राथमिकता सदैव स्पष्ट रहल, पहिले मैथिली तकर बाद कोनो आन भाषा। गत लगभग 5 सालसँ अमेरिका के शिकागो में रहैत जखन कखनो मैथिली बाजै छी आ वा सुनै छी तऽ मोन अपन गामक माटि पानिसँ सिक्त बुझाइत अछि। हम मैथिली लिखब पढ़ब एखन धरि देवनागरी लिपि में करैत एलहुँ। विद्यालय में सेहो मैथिली देवनागरी लिपि में पढ़ाओल जाइत छल। आ ई ज्ञान रहितो जे मैथिली शिक्षा मिथिलाक्षर लिपि में हेबाक चाही, बचपनसँ ई रंज रहल जे मिथिलाक्षर सिखेनिहार केओ नहि भेटला। ज्ञात अछि सब गोटे के जे दुर्वाक्षत संस्था व्हाट्सएपक माध्यमसँ निःशुल्क मिथिलाक्षर सिखाबक लेल मिशन मिथिलाक्षर नामक एकटा बड्ड पैघ अभियान चला रहल अछि। वैश्विक कोरोना महामारीक समय में हठात हमरो दुर्वाक्षतसँ जुड़ि कऽ मिथिलाक्षर सिखबाक अवसर भेटल। 3 मासक पाठ्यक्रम पूर्ण भेलाक उपरांत मिथिलाक्षर प्रवीण प्रमाण पत्र भेटल, से देख मोन अत्यंत हर्षित भऽ उठल। मिथिला मैथिलीक उत्थान लेल सदैव तत्पर संस्था दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर में आब IT मार्गदर्शक आ अमेरिका रीजन लीड रूप में योगदान करबाक सौभाग्य सेहो भेट रहल अछि। ई संस्था दुनिया भरि में मिथिलाक्षरक प्रचार प्रसार में अतुल्य समर्पण सँ चहुदिस प्रशंसा पाबि रहल अछि। मैथिली मिथिलाक्षर और आगू बढ़े ताहि लेल संस्था अपन पहिल स्मारिका छापि रहल अछि आइ। एहि शुभ कार्य के लेल हम दुर्वाक्षतक सब अधिकारी आ कार्यकर्तागण के बहुत रास शुभकामना आ बधाई दैत छी। मिथिला मैथिली आ मिथिलाक्षर बेसी से बेसी समृद्ध होय से कामना करैत छी और मिथिलाक्षर दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर के लेल हमेशा कार्यरत रहब से आशा करबैत छी। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाक्षर। धन्यवाद। धन्यवाद मनोज कर्ण जी। और एहि क्रम के हम आगा बढ़बैत आब आमंत्रित करऽ चाहब श्री शरद कुमार झा जी के, जे आइ अपना सबके बीच यूनाइटेड किंगडम से जुड़ि रहल छथि। शरद जी के अगर हम बारे में किछु कहऽ चाही तऽ बहुत कम हैत। शरद जी हमेशा मैथिली मिथिलाक्षर के लेल कार्यरत छथि, हमेशा ओहिके लेल अपन प्रचार प्रसार में योगदान दैत रहैत छथि। और एकरा अलावा ओ बहुत रास कंपनी में ग्लोबल एडवाइजर छथि, मोटिवेशनल स्पीकर सेहो छथि और दुर्वाक्षत संस्था में ग्लोबल मार्गदर्शक के रूप में ओ प्रतिष्ठित छथि। तऽ हम चाहबनि श्री शरद कुमार झा जी के जे अपन संस्मरण दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर के लेल हमरा सबके बीच साझा करैत। शरद जी। नमस्कार नमस्कार, अति कोटि कोटि धन्यवाद। तऽ 11 सितंबर 1893 में विवेकानंद जी गेल रहथिन अहाँके मनोज जी के मने कि इलाका में, और हुनका कहल गेल कि तुमको 5 मिनट दिया जाएगा, 5 मिनट बोलने के लिए। तऽ 5 मिनट भऽ गेल 5 दिन आ 5 महीना कतेक भऽ गेल मालूम नहि। तऽ हमसब तऽ मैथिली के महापुरुष और ई सब मने कि बाजे में तऽ मने पहिने तऽ पूरा मिथिला एके रहे। अच्छा ई बाजले तऽ अखन आब मने कि राखू कि करीबन 110 सेकेंड बाकी छै, तऽ चलू तहन कहल जाय। तऽ अहाँके सबसे बड़का बात कि रामचंद्राय नमः, सीता मैया नमः। एहिठाम देखू अहाँके सविता झा सोनी, साधना जी, सबके अहाँके अर्चना जी, पूनम जी, और जतेक एहिठाम मने कि शक्ति स्वरूप मने कि मिथिला के मने कि नारी स्वरूप बैसल छथिन, सबके चंद्र बिंदु किरण से हम सब मने अनुमंत्रित रूप से अभिनंदित भऽ रहल छी, आशीर्वाद भेट रहल छै। ई अपने आप में सबसे बड़का बात छै। देखिए मैथिली तऽ अहाँके, मिथिला तऽ अहाँके शक्ति के मने कि गढ़ छै। ओकर बाद अगर आगाँ बढ़ी तऽ दुर्वाक्षत और दुर्वाक्षत जेहन एहन कतेक और संस्था अहाँके मिथिलाक्षर के आगाँ बढ़ा रहल छै। ई बहुत सुंदर बात है कि जेएनयू से लऽ के दिल्ली यूनिवर्सिटी तक अहाँके राखू मैथिली तऽ भऽ गेल, लेकिन मिथिलाक्षर आब राखू कि अहाँ भागलपुर, सहरसा, लहरियासराय, दरभंगा, मधुबनी कतऽ उतरब और अहाँके टेम्पो से लऽ के ऑटो से लऽ के जे जे अहाँ पकड़ै छी सबमे अहाँके मिथिलाक्षर लिखल रहत। और बढ़िया जेना सब केओ मिथिलाक्षर खाली ओहिठाम नहि, ओहिठाम से अहाँके किरण जे निकलत, हम जे देखलियै अहाँके 36 समूह में जुड़लियै मोटा मोटी अहाँके, और ओकर बाद अखन केनिया से लऽ के अमेरिका से लऽ के लंदन से लऽ के और कतेक जगह कहू मने कि मिथिलाक्षर के एकटा दुर्वाक्षत एहन पगडंडी पर लऽ गेल छै। हमहूँ जखन एहिठाम बाजै छलियै कि आपको मिथिला क्या होता है, हम जखन ब्रिटिश पार्लियामेंट में बाजलियै, इंडिया डे में 5000 लोग के बाजलियै मैथिली के बारे, हमरा ई पूछै छलियै मैथिली क्या होता है मिथिलाक्षर, ओकरा बुझाबै छलियै। आब तऽ बात छै कि अपने आप में मिथिलाक्षर एकटा मने कि लोग आबै छै कि हम मिथिलाक्षर सीखेंगे, जर्मनी से लऽ के सब जगह। तऽ ई तऽ देखू एहिठाम एतेक सुन्दर पियर सरस्वती माँ के पाग एहन मने कि एहन सुन्दर पाग पहिर के कौशल जी और एहिठाम अहाँके नीरज जी छथिन, अहाँके और सब केओ मने कि अविचल जी छथिन, सब केओ रितेश जी छथिन। तऽ मिथिलाक्षर के एकटा अलग मने कि स्थान पर छलै छलै कनि मने कि फेर मने लऽ जा रहल छी हमसब। तऽ ई अपने आप में बड सुन्दर बात। जेना देखो कि खेत खेतिहारी में एकटा तितली होइ छै ने, तितली एम्हर से ओम्हर जाइ छै, अहाँके मधु लै छै, फेर हमसब मधु खाइ छी बड छेक के अहाँके पराठा संगे तऽ रोटी संगे। ओहि प्रकार से अहाँके हम सब मने कि एकटा तितली के जेना मधु बिखेर रहल छी, मधु लऽ नहि रहल छी मधुश्रित रूप में। तऽ ई अपने आप में की कहू मने कि एक तरह से आशीर्वाद स्वरूप छै पूरा विश्व के लिए, खाली भारते के लिए नहीं। और ई मने कि दिल्ली सरकार से लऽ के और एहिठाम ब्रिटिश पार्लियामेंट से लऽ के सब जगह विश्व में लोग बड मने खुश छै और बड मने कि इज्जत करै छै ई बात के जे हम देखै छी। हमरो एहि बात से बड खुशी छै। और एहि प्रकार से हम सब आगाँ बढ़ी और मिथिलाक्षर के जे पताका छै ओकरा एहि प्रकार से बढ़ाबैत रही और हंसी खुशी मने कि जे छै मिथिलाक्षर के सर्वरूपी ढंग से एक और स्क्रिप्ट सेहो जल्दी अहाँके सी डॉट से आगाँ बढ़े, हम सब मिलजुल के, जैसे कि अहाँके मोबाइल ऐप से लऽ के और एकटा माननीय स्क्रिप्ट भऽ जाय, एहि पर सेहो जतेक जल्दी मने कि मामला खत्म होय बड बढ़िया बात है। 120 सेकेंड मोटा मोटी हम टच कऽ लेने छी। तऽ चलू तहन नमस्कार, कोटि कोटि अहाँ सबके नमस्कार प्रणाम और आगाँ बढ़ाबी पूरा प्रोग्राम के। अंजनी जी धन्यवाद, एतेक सुन्दर जेना अहाँ प्रोग्राम कऽ रहल छी, कोटि कोटि धन्यवाद, नमस्कार। धन्यवाद शरद जी, बहुत आभार अहाँके हमर हौसला अफजाई के लेल। चलू क्रम के आब आगू बढ़ाबै छी और हम आमंत्रित करऽ चाहब दिव्या चौधरी जी के। और दिव्या चौधरी जी एम एड छथि, दू विषय में स्नातकोत्तर केलाके बाद दरभंगा पब्लिक स्कूल में शिक्षिका के रूप में कार्यरत छथि। दिव्या जी बहुत नीक कवयित्री छथि और लेखिका सेहो छथि। हुनकर पुस्तक साझा संकलन और हुनकर विभिन्न पत्रिका में सेहो निबंध संस्मरण और कहानी प्रकाशित भेल छनि। दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान में दिव्या जी वरिष्ठ प्रशिक्षक के पद पर कार्यरत छथि और हम आमंत्रित करऽ चाहब दिव्या चौधरी जी, आबू और अहाँ अपन संस्मरण हमरा सबके बीच साझा करू। मंच पर उपस्थित सब आदरणीय के हमर नमन। हम दिव्या चौधरी दरभंगा से छी और एक शिक्षिका के रूप में विद्यालय में कार्यरत छी और सबसे प्रमुख बात, दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान में वरिष्ठ प्रशिक्षिका के रूप में हम कार्यरत छी। अपन मिथिला अपन संस्कृति से हमरा शुरू से बहुत लगाव रहल और मिथिला बजनाइ तऽ हमसब चूँकि घर के वातावरण मैथिली रहल तऽ हमेशा से सिखलहुँ, लेकिन लिपि से अनभिज्ञ रहलहुँ। लेकिन बचपन से इच्छा रहल कि यदि अवसर भेटत तऽ जरूर सीखब। संयोगवश यह दरभंगा पब्लिक स्कूल में एकटा शिक्षिका छथि प्रतिभा स्मृति, एक दिन अनायास हमरा कहली कि मैम मिथिलाक्षर लिपि सीखऽ के इच्छा अछि। हम कहलियै इच्छा तऽ बहुत रखैत छी, परंतु समय के अभाव अइ, विद्यालय, घर, परिवार और बच्चा के बाद हमरा समय नहि भेटैत अछि कि हम सीख सकी। तऽ कहली कि दीदी, एकटा दीदी छथिन साधना दीदी, जिनका माध्यम से हमरा पता चलल है कि दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान पंडित कौशल झा जी गुरुजी के अध्यक्ष में चलि रहल अछि, जाहिमे 90 दिन में व्हाट्सएप के माध्यम से हम सब घर बैसल सीख सकै छी। ई अवसर से हम बहुत लाभान्वित भेलहुँ और ओकर बाद हम नवंबर 2019 में 25 समूह में दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान से जुड़लहुँ। 3 मास बाद बहुत नीक अंक प्राप्त कऽ उत्तीर्ण भेलहुँ। संयोगवश हमर कार्य एवं लगन देख कऽ गुरुजी प्रशंसा केलनि एवं साधना दीदी सेहो काफी प्रोत्साहन बढ़ेलनि। कहलक कि की अहाँ प्रशिक्षक के रूप में कार्य करऽ चाहै छी? हम हामी भरि देलहुँ, बहुत खुश भेलहुँ कि ई अवसर हमरा भेटल कि हम अपन लिपि, अपन मिथिला लए किछु कऽ सकी। पहिले प्रशिक्षक और ओकर बाद आइ वरिष्ठ प्रशिक्षक के रूप में हम मिथिलाक्षर में छी। आइ स्मारिका के विमोचन में हमरा 2 शब्द बाजै लए भेटल, लेकिन दुर्वाक्षत के बारे में किछु कहनाइ बहुत कठिन छै, कियाकि ओकरा शब्द में कहनाइ बहुत मुश्किल छै। अपन मिथिला, अपन संस्कृति के दुर्वाक्षत एते नीक जकाँ आगू बढ़ा रहल अइ। ई संगठन एकजुटता के साथ आगू बढ़ि रहल अइ, मिलजुल कऽ काज करै छी। हमहूँ कते जगह हाजिरी बनबै छी, कॉपी चेक करै छी। जेना विद्यालय में हम सेहो शिक्षिका छी, बिल्कुल ओही रूपांतर में एतौ घर बैसल व्हाट्सएप से हम सब कऽ रहल छी और एते नीक जकाँ ई चीज बढ़ि रहल अइ से देख मोन बहुत प्रसन्न भऽ रहल अइ। आइ स्मारिका के विमोचन में हमरा ई अवसर भेटल, ताहि दुआरे हम बहुत सबके धन्यवाद करै छी। संगहि 2 पंक्ति कहऽ चाहब। चारू दिशा में छिड़ियायल अछि दुइभ धान, चारू दिशा में छिड़ियायल अछि दुइभ धान, दुर्वाक्षत अछि मिथिलाक्षरक पहचान, दुर्वाक्षत अछि मिथिलाक्षरक पहचान। बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद दिव्या जी, एते सुंदर सन बोली के लेल। और क्रम के आगू बढ़ाबैत हम आब आग्रह करबनि श्री सुनील झा जी के। और सुनील झा जी राज्य खाद्य निगम से सेवानिवृत्त भऽ दरभंगा में रहि रहल छथि और ई दरभंगा जिला के मुरैठा गांव के रहनिहार छथि। तऽ श्री सुनील झा जी, अहाँ हमरा सबके बीच आउ और अपन अनुभव के साझा करू दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के बारे में। श्री सुनील झा झा जी। म्यूट पर छी सुनील जी। अहाँ अपन अनम्यूट करियौ फोन के। हम सुनील कुमार झा दरभंगा मुरैठ के निवासी छी। एहि लॉकडाउन के क्रम में हमर पत्नी साधना झा जी एकर सिखाबै छलखिन, ओहि माध्यम से हमहूँ हुनका संगे हुनका में सिखलहुँ और प्रवीण भेलहुँ। ई काज जे भऽ रहल अछि हमरा मिथिला में, ओ मिथिलावासी आ मिथिलाक्षर के लेल बहुत अग्रणी पंक्ति में एकरा देखल जा रहल छै। बहुत चर्चाक विषय छै शहर गांव घर में कि व्हाट्सएप के माध्यम से एकरा सिखायल जा रहल छै आ बहुत लोग जुड़ रहल अछि, सीख रहल अछि। हम अपन एकटा स्मरण बताबै छी कि हम जहन जयनगर हाई स्कूल में क्लास 8 में छलहुँ तऽ हमरा बगल में रहै छलखिन हेँ डॉक्टर कमलकांत झा जी, मैथिली के ओ छलखिन शिक्षक डी बी कॉलेज जयनगर में। ओ नित्य दिन अपन जे डायरी लिखै छलखिन तऽ ओ मिथिलाक्षर में हमसब हुनका देखियनि तऽ कहियनि कि की लिखै छियै, तऽ ओ कहलनि कि मिथिलाक्षर छी अपन सभक। ओ जखन ई अभियान में जुड़लहुँ तऽ हमरा ओ याद आबि गेल कि हँ ओ इएह छी लिखै छलखिन हेँ, हमसब सिखलहुँ। आ पंडित कौशल किशोर झा, शैलेंद्र झा जी सबसँ जे कहियो कठिनाई होइ छल तऽ ओ बताबै छलाह आ सिखलहुँ। बहुत नीक काज अछि, एकरा हमसब मिल कऽ आगाँ बढ़ाबी ताहि लेल प्रयत्नशील छी रहब। बहुत बहुत धन्यवाद। जी बहुत धन्यवाद सुनील झा जी। आब क्रम के आगा बढ़ाबैत हम आमंत्रित करऽ चाहबनि रविंद्र कुमार चौधरी जी के। रविंद्र जी दिल्ली सरकार से सेवानिवृत्त अधिकारी छथि और मिथिलाक्षर में प्रवीण सेहो छथि। रविंद्र कुमार चौधरी जी। जी जी, हम बाजि रहल छी। जय शिव, जय जय मिथिला, जय मैथिली। नव वर्षक मंगल कामना के संग हम सब गोटे के अभिनंदन करैत किछु शब्द कहि रहल छी। हम सबसे पहिले अशोक अविचल जी के, विजय चंद्र झा जी के और नीरज पाठक जी के, दुर्वाक्षत मिशन से जुड़ल सब सहयोगी शिक्षक एवं पदाधिकारी के अभिनंदन करै छी। ओना तऽ हम वक्ता से बेसी श्रोता के रूप में रहनाइ पसंद करै छी, किन्तु हमरा 2 मिनट के समय देल गेलैए तऽ ताहि लेल हम आभार प्रकट करै छी। हमरा अत्यंत हर्ष भऽ रहल है जे जे दुर्वाक्षत मिशन के माध्यम से मैथिली भाषा के भाषा एवं लिपि के उत्थान हेतु काफी सराहनीय कार्य भऽ रहल अछि। एहिमे कौशल जी एवं हुनकर जते सहयोगी गण छथिन, शिक्षक गण छथिन, सब जे छै से सभक सहयोग जे छै निःशुल्क रूप से बहुत अतुलनीय छै। अच्छा, लेकिन अपना भाषाके उत्थानके लेल हमरा सबके किछु करऽ पड़तै। संस्कृतमे कहल गेल छै कि आपो दीपो भवतु, यदि यदि अहाँके प्रकाश चाही तऽ अहाँके स्वयं दीपक बनऽ पड़त। तऽ तेँ हमरा सबके अगर अपना भाषा अपना लिपिके उत्थान करऽके अइ, हमरा सबके प्रयास करऽ पड़त। अच्छा, जहाँ तक अनुभवके बात छै से 3 महीनामे हमरा बहुत बढ़िआँ अनुभव रहल। हम जहन एकरा ज्वाइन केलहुँ कौशल जीके माध्यमसँ जानकारी भेटलाके बाद, तऽ पहिले तऽ हमरा लगैत रहै जे केना हेतै, की हेतै, केना सीखब, लेकिन जाहि हिसाबसँ मात्र 10 से 15 मिनट प्रतिदिन देलासँ आ जाहि हिसाबसँ प्रगति भेल आ जाहि हिसाबसँ हम सिखलियै आ जेना शिक्षक लोकनि जे छै से प्रतिदिन ओकर शुद्धिकरण कऽ कऽ ओकरा व्हाट्सएप पर वापिस दऽ दै छलखिन हेँ, ताहिसँ ताहिसँ की होइ छलै जे सुधार कार्य सेहो सङ्ग सङ्ग चलैत रहै छल आ प्रतिमाह परीक्षा भेल, ओकर परीक्षाके अंक प्राप्त भेल आ बादमे सबसँ लास्टमे आबि कऽ प्रमाण पत्र भेटल, जे बहुत खुशीके बात छै। एहि संस्थासँ जुड़लासँ एहि संस्थाके बारेमे किछु चिन्ता सेहो हमरा होइत अछि। चिन्ता एकर आर्थिक विषयमे अइ और चूँकि ई संस्था जे एखन चलि रहल यऽ से निःशुल्क रूपसँ सब गोटा अपन अपन सहयोग दऽ रहल छथिन, केओ अपन समय दऽ रहल छथिन। आर्थिक रूपसँ ई सब अपन ट्रस्ट बना कऽ सब किछु करा देलखिन हेँ, लेकिन आगू संस्था कोना चलतै एहि विषयमे किछु हमरा चिन्ता रहैए आ हम पाठक जी से जरूर किछु रिक्वेस्ट करबनि, जो मैथिली भोजपुरी अकादमी में छथिन आ दिल्ली सरकार से सेहो जुड़ल छथि, तऽ किछु एहि संस्थाके सहयोग भेटै, किछु अनुदान भेटै, ओहि क्रममे हमहूँ सब जे कऽ सकी पर्सनल लेवल पर से करियै, जाहिसँ ई संस्था चलैत रहै, बन्द नहि होइ। एते कहैत नव वर्षक शुभकामनाक संग पुनः हम अपन वक्तव्यके पूर्ण करै छी। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद रविंद्र जी। और क्रम के आगा बढ़ाबैत आब हम बहुत हर्षित भऽ रहल छी आमंत्रित करैत डॉक्टर राजीव रंजन दास जी के, जे अपना सबके बीच यूनाइटेड किंगडम से जुड़ रहल छथि। ओना तऽ शिक्षा और जीविकोपार्जन के लेल ओ शल्य चिकित्सक चिकित्सक कहै छथि, मुदा हुनकर हृदय विचरण करै छनि कला और संस्कृति के लेल। सम्प्रति ओ शल्य चिकित्सक के रूप में यूके में छथि और मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के संस्थापक सदस्य और पूर्व में अध्यक्ष सेहो रहि चुकल छथि। राजीव जी दुर्वाक्षत मिथिलाक्षर मिशन संस्थान में विशेष आमंत्रित सदस्य के रूप में सम्मिलित छथि और मिथिलाक्षर में प्रवीण सेहो छथि। डॉक्टर राजीव रंजन दास जी, हम अहाँके आमंत्रित करै छी जे अहाँ अपन अनुभव साझा करू हमरा सबके बीच में। माननीय अध्यक्ष श्री अशोक अविचल जी, आदरणीय पंडित कौशल झा जी, सम्माननीय मुख्य अतिथि श्री विजय चंद्र झा जी एवं श्री नीरज पाठक जी तथा दुर्वाक्षत मिशन आ स्मारिका समिति के संपूर्ण समूह के सदस्यगण, अपने सबके प्रणाम आ नव वर्षक शुभकामना। हम अपन मित्र श्री शरद झा जी के अनुग्रहित छी जे हमर परिचय दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान से करौलथि, जतऽ शिक्षा प्राप्त करब हमर शैक्षिक जीवनक सर्वश्रेष्ठ अनुभव रहल। एतेक सुगम शैली में हमर प्रशिक्षण भेल जे 3 मासक अवधि कोना बीत गेल हमरा पता नहीं चलल। हम सब गुरुजन सबके अत्यंत आभारी छी जे एतेक यत्न पूर्वक संपूर्ण निष्ठा से मानवीय संबोधना के पूरा ध्यान राखैत हमरा सबक मार्गदर्शन केलथि आ हमरा एतेक परिवार सन के अनुभूति होइत अछि जे ओ अनुभूति हमरा लेल अपन प्रशिक्षणों से अधिक बहुमूल्य धरोहर भऽ गेल अछि। पंडित कौशल झा जी, देवीगण आ सज्जन वृंद, ध्यान राखऽ योग्य एकटा बात, एकटा सत्य बात जे वर्तमान में अपने सब मात्र मिथिलाक्षर में शिक्षा नहीं दऽ रहल छी, अपने सब इतिहास सेहो बना रहल छी आ मिथिला के इतिहासक भविष्य एहि वर्तमान सत्य के लेल अपने सभक सतत आभारी रहत। देवगण, सज्जन वृंद, अंत में हम अपने सबके महती प्रयास के नमन करैत छी आ आशा करैत छी, विश्वास अछि, कामना करैत छी, शुभकामना दै छी जे दुर्वाक्षत अपन लक्ष्य निष्कंटक, निर्बाध आ निर्विघ्न रूप से प्राप्त करत। यह हमर आशा विश्वास अछि। प्रणाम आ बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर राजीव रंजन दास जी। चलू आब क्रम के आगा बढ़ाबैत अखन तक अपना सब सुनलहुँ और देखलहुँ जे पाठशाला से जे प्रवीण भेलथि हन हुनकर सबके केना संस्मरण छनि दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के बारे में। आब एकर दोसर पक्ष हमसब लै छी जे पाठशाला चलै केना छै दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर के। अखन तक सुनलियै अहाँ सब अर्चना जी सँ और आगा फेर सब प्रवीण होनिहार सबसँ जे व्हाट्सएप के माध्यम सँ, डिजिटल माध्यम सँ सब गोटे प्रवीण होइ छथि और हुनका सबके डिजिटल माध्यम सँ सर्टिफिकेट सेहो ई कोरोना काल में इशू कयल गेल हन। लेकिन ओ सब होइ केना छै बैकएंड में, पाठशाला केना संचालन होइ छै, ओहिके लेल हम आमंत्रित करऽ चाहब श्रीमती साधना सुनील झा जी के, जे दुर्वाक्षत संस्था के उपाध्यक्ष छथिन और मिशन मिथिलाक्षर अभियान में निदेशक के पद पर कार्यरत छथि। और साधना जी दरभंगा से जुड़ रहल छथि, मरैठ गाँव हुनकर निवास भेलनि और ओ दरभंगा में एकटा बड नीक काज कऽ रहल छथि जे गरीब बच्चा सबके ओ ब्यूटिशियन के कोर्स निःशुल्क कराबै छथिन, जे कि ओ सब अपन जीविकोपार्जन कऽ सकै। तऽ साधना जी अहाँ आउ और पाठशाला के बारे में अपन जानकारी हमरा सबके बीच साझा करू। साधना जी। साधना झा दरभंगा से सब गोटे के नमस्कार करै छियै। नव वर्ष मंगलमय हुए। ई दुर्भाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के संस्थापक पंडित कौशल झा जी छथि और एहिमे अहाँके एकर जे मतलब अहाँके 4टा टहनी अइ, ओहिमे एकटा सविता दीदी छथि, एकटा शैलेंद्र भाईजी छथि, एकटा आभा आभा भाभी छथि, एकटा हमहूँ छी। ई दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान जे अइ, ई अहाँके व्हाट्सएप के माध्यम से सिखायल जाइत अछि। ई 90 दिन के कोर्स अछि आओर ई सीखऽ मे के लेल मतलब सब गोटे के बहुत सहूलियत होइ छनि कि आइ काल्हि अहाँके मोबाइल के यूज सब मतलब सबके मतलब ओ जरूरत भऽ गेल छनि। फेसबुक, व्हाट्सअप सब एकर यूज कऽ रहल छथि आओर व्हाट्सअप के माध्यमसँ सीखय मे सबके बहुत मतलब सुविधा होइ छनि आओर बहुत नीकसँ सब सीखै छथि। एहि कोरोना कालमे जखन लोक अपन लोकसँ मतलब एक दोसरसँ मिलनाइ जखन लोकके मुश्किल भऽ गेल छलै, सब अपन अपन घरमे कैद भऽ गेल छलै, तक ताहि कालमे सब ई मिशन मिथिलाक्षर अभियानमे जुड़ि कऽ मिथिलाक्षर एते नीकसँ सब सीख रहल छथि। और ई 90 दिन के कोर्स में अहाँके प्रथम चरण, द्वितीय चरण और तृतीय चरण होइया। तृतीय चरण जे सीख लै छथि ओ प्रवीण भऽ जाइ छथि। प्रवीण भेलाके बाद ओ फेर पाठशालासँ जुड़ै छथि। जिनका आगू इच्छा होइ छनि सीखऽ के तऽ ओ पाठशालासँ जुड़ै छथि। और एहिमे अहाँके जेनाकि मार्गदर्शक सब छथि, वरिष्ठ प्रशिक्षक छथि, प्रशिक्षक छथि। तऽ मार्गदर्शक सब अहाँके ओ वरिष्ठ प्रशिक्षक के और प्रशिक्षक के कोनो या कोनो मतलब अहाँके जेनाकि बच्चा सब सीख रहल छथि, हुनका सबके अगर कोनो दिक्कत होइ छै तऽ ओ मार्गदर्शक सब जे छथिन ओ हुनकर सहयोग करै छथिन, देखै छथिन। आ वरिष्ठ प्रशिक्षक और प्रशिक्षक जे छथि ओ एक दोसर के सहयोगसँ आ बहुत नीकसँ मिथिलाक्षर सिखाबै छथिन। धन्यवाद। साधना जी, अहाँ कंटिन्यू करू। तऽ जे जे पद पर छथि ओ अपन कर्तव्य बहुत नीकसँ पूरा करै छथि और बहुत नीकसँ ई मिशन मिथिलाक्षर मे मिथिलाक्षर सिखायल जाइ छै और एहिना ई फलैत फूलैत रहत। और एहिमे अहाँके मतलब गाँव गाँवसँ लोक सब एहिमे जुड़ि रहल छथि, सीख रहल छथि और सिखबे करता। बहुत नीकसँ एतऽ सब अपन अपन कर्तव्य के पालन कऽ रहल छथि। जी ठीक छै, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद साधना जी। और क्रम के आगा बढ़ाबैत जेना अखन अपने सब सुनलियै साधना जी से जे पाठशाला के संचालन केना होइ छै, और आब अपना सबके ममता ठाकुर जी शेयर करथिन जे पाठशाला में जे प्रशिक्षु सब अबै छथि हुनकर समस्याके निदान केना होइ छनि, ओ केना अपन अभ्यास रोज दै छथिन और ओकरा केना करेक्शन कयल जाइ छै, और ओहिमे अगर हुनकर किछु जिज्ञासा रहै छनि तऽ ओकरा केना समाधान कयल जाइ छै। ममता ठाकुर जी के बारे में अगर हम दू लाइन कहऽ चाही तऽ ओ दिल्ली में रहै छथि और हरिपुर डीहटोल मधुबनी से छथि। समाजशास्त्र में एम ए के संग कुशल मैथिली पेंटिंग सेहो करै छथि और दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान में ममता जी वरिष्ठ प्रशिक्षक के पद पर कार्यरत छथि। ममता ठाकुर जी। जी जी प्रणाम। जी अहाँ आगू बढ़ा सकै छी। प्रणाम प्रणाम जी, प्रणाम। अहाँ अपन अनुभव साझा कऽ सकै छी ममता जी। जी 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 प्रणाम सब गोटे के। कैमरा अहाँके बंद यऽ, अपन कैमरा के ऑन कऽ लेब। जी प्रणाम सब गोटे के। जी आवाज आबि रहल यऽ। आबि रहल ने। प्रणाम सब गोटे के। हम ममता ठाकुर बाजि रहल छी मिशन मिथिलाक्षर अभियान से, और दू लाइन अपना लए कहऽ चाहब। माँ जानकी के बेटी छी, ममता हमर नाम, दिल्ली में बसै छी आ हरिपुर डिजिटल हमर धाम। तऽ ई हमर परिचय ये। हम अहाँ सब हमरा चिन्हैत हैब इएह दुर्वाक्षत मिशन अभियान से। बहुत नीक लागि रहल अइ आ बहुत नीकसँ हमसब चला रहल छी, जाहिमे 50 गोटे हमसब सब गोटा मेंबर छी, जकर संस्थापक पंडित कौशल कुमार झा गुरुजी छथि। तऽ दुल्हन एहि लेल हम किछु कहऽ चाहब। आवाज अबैया ने? जी जी। हाँ, तऽ दुल्हन हम कहऽ चाहब एहिके लेल जे ई 90 दिनका कोर्स अइ, जाहिमे हमसब 35 प्रशिक्षक छी और करीब 12टा वरिष्ठ प्रशिक्षक छी, 9टा छथि मार्गदर्शक, 5टा निदेशक छथि। तऽ बहुत नीकसँ सुचारू ढङ्गसँ चला रहल छी। हमर प्रशिक्षक आओर वरिष्ठ प्रशिक्षकके काज ये जे कॉपी चेक करू, फेर आगाँ बढ़ाउ। कोनो बौआ बुच्चीके दिक्कत होइ छनि, आब विद्यार्थी मीन्स बौए बुच्ची भेलखिन, बड़ा नून बौआ कह कऽ आनऽ पड़ैया हमरा सबके। आओर बहुत नीकसँ ओहिना व्यवहार कऽ कऽ हुनका सबके हम सिखबै छी हमसब, आओर बड़े प्रेमसँ रहै छथि ओहो सब, रहै छथि प्रेमसँ, हमहूँ रहै छी पाठशाला पर प्रेमसँ। आ कखनो कोनो समस्याके हुनका सबके दिक्कत होइ छनि, किछु कहै छथि तऽ बड़ी प्रेमसँ हुनका सबके सिखाबै छी। आओर सीख कऽ पहिल चरण होइया 1 महीनाके, जाहिमे अ आ सँ य र ल तक हमसब सिखबै छी। दोसर चरणमे मात्रा सिखबै छी, आ तेसर चरण कनिक भारी छै जे संयुक्ताक्षर होइ छै। तऽ एना कऽ कऽ हुनका सबके हमसब लऽ जाइ छी, आ फेर पास करै छथि तहने चरण बाय चरण हुनका सबके आगाँ बढ़बै छियनि। आओर जहन फाइनल भऽ जाइ छनि तहन पाठशाला पर तऽ ओतऽ तऽ ऑप्शनल छै जे अहाँके मोन यऽ तऽ अभ्यास कऽ सकै छी, आओर नहि मोन यऽ तहन तऽ कोनो बाते नहि, अभ्यास नहि करू। आओर लेकिन ओतऽ जे पाठशाला पर अभ्यास केनाइ बहुत जरूरी एहि दुआरे जे ओतयसँ हमसब प्रशिक्षकमे चयन करै छी, जिनकर मतलब गलती नहि रहै छनि, जिनका इच्छा रहै छनि, हुनका कनि प्रेशर दऽ कऽ जे आओर नीकसँ अहाँ सीखू आ आओर नीकसँ आगाँ बढ़ू आओर अपन ई दुर्वाक्षत अभियानके आगाँ बढ़ाउ। आओर सबसँ की कहब, धन्यवाद हम ई कहै छियनि कौशल गुरुजीके जे कोरोना कालमे घरमे बड्ड बोर होइ छलहुँ, कतहु जायके अवसर नहि भेटै छलए, तऽ एहि बच्चा सब सङ्गे टाइम बड्ड नीकसँ बीतल, आ केना बीतल हमरा सबके पता नहि चलल ई 10 महीना। आओर ओहिमे लागल रहै छलहुँ हेँ, आ बहुत इंगेज, अपनाके इंगेज नीक लागै छलै एहिमे, जे अहिना हमसब इंगेज रही आओर एक दोसरके पहचान बनल। आ एहि भऽ सकै एहि पहचानसँ हमरा सब गोटा तऽ चिन्है छथि दुर्वाक्षत मिशन अभियानसँ, आओर बड्ड नीक लागैया। एकटा चीज हम जरूर कहब, अपन भाषा अपन सम्मान, सीखू मिथिलाक्षर आओर करू अभिमान। मिथिलाक्षर सीखू आओर अपना पर अभिमान करू। जे नहि सीखने छी ओहो सीखू, अपन अड़ोसी पड़ोसी बौआ बुच्चीके सिखबियौन। आओर जय दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान। एतेक हमरा ठीक छै, सबगोटाके प्रणाम करै छी। बहुत बहुत धन्यवाद ममता ठाकुर जी, अहाँ बहुत सुन्दर साधना जी और अहाँ हम सब गोटा के समझेलिए जे केना दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान ई डिजिटल माध्यम से मिथिलाक्षर में अनेकों लोग के देश दुनिया में प्रवीण करेलथि मिथिलाक्षर में। ये हमरा सबके लेल बहुत गौरव के बात अछि। तऽ क्रम के आगा बढ़ाबैत तखन तक अपना सब संस्मरण सुनलियनि, अपना सब पाठशाला केना चलै छै सेहो सब देखलियै। और आब हम आग्रह करऽ चाहब दुर्वाक्षत संस्था के तरफ से दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के प्रतिवेदन करे के लेल आदरणीय शैलेंद्र झा जी के। शैलेंद्र झा जी मैथिली भाषा अनुरागी छथि और वर्तमान में दिल्ली में रहि रहल छथि और दुर्वाक्षत संस्था के कोषाध्यक्ष छथिन और संगहि दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के पाठशाला के निदेशक सेहो छथि। श्री शैलेंद्र झा जी, अहाँ अबियौ और अपना तरफ से संस्मरण शेयर करियौ। शैलेंद्र झा जी, अहाँ अनम्यूट कऽ सकै छी। जी, आवाज अबैया? जी। अच्छा, सबसँ पहिने तखन जे हमरा सभक गार्जियन रूप में बैसल छथि हमरा सभक बीच में अविचल जी, विजय चंद्र झा जी, पाठक जी, हुनका हम प्रणाम करै छियनि। और संगे जते हमर सहयोगी छथि सबके बहुत बहुत हार्दिक धन्यवाद दै छियनि जे एतेक सुन्दर रूपसँ जहिना नाम दुर्वाक्षत तहिना संस्था के चला रहल छथि। 35 टा हमरा संस्था में प्रशिक्षक छथि, 12 टा वरिष्ठ प्रशिक्षक छथि, 9 टा मार्गदर्शक छथि, 5 टा निर्देशक छथि, एकटा अध्यक्ष महोदय सामने में बैसल छथि पीरा टोपी पहिर कऽ साक्षात गणेश रूप में। तऽ हमरा सबके लेखे चाहे ओ वरिष्ठ प्रशिक्षक छथि या प्रशिक्षक छथि या मार्गदर्शक छथि, जेहने दिन के 1 बजे तेहने राति के 1 बजे जखन जिनका जे जतऽ दिक्कत होइ छनि आ जकरा फोन करै छथिन ओकर समाधान तुरंत ओ आदमी उठि कऽ करै छथिन, चाहे राति के 2 बजैत हो 3 बजैत हो, लेकिन ओ आदमी सक्षम रहै छथि। एहि रूपसँ हमरा सभक संस्था बड़ा सुन्दरसँ चलि रहल अछि आ ओकर परिणाम अछि जे अपना देश लऽ के कह विदेश तकमे ई एहन सुन्दर लत्ती जकाँ फैल गेल अछि जे 13 टा देशमे विदेशमे जे छै से फैलल अछि। और आइ जे ई काज भऽ रहल अछि ताहिके लेल सबसँ पहिने हम धन्यवाद दै छियनि अंजनी जीके, रितेश जीके, मनोज जीके आओर प्रदीप कर्ण जीके, जे स्मारिकाके ओ सब तैयार केलथि, जकर समारोह हमरा सबके आइ भए रहल अछि। हमरा बीचमे जे सबसँ छोट बच्चा छथि से 9 साल के, और जे सबसँ पैघ बच्चा छथि से 79 साल के। तऽ एहिसँ पैघ गौरव और हमरा संस्था के लेल की हैत जे 79 साल के बच्चा छथि आ 9 साल के बच्चा छथि, आ दुनू गोटा प्रवीण भेल छथि। तऽ सबके हम धन्यवाद दै छियनि। बस एतबी हम कहब, और की कहब एहि संस्था के लेल। आगाँ बढ़ब। बहुत बहुत धन्यवाद शैलेंद्र जी। अहाँ और कौशल गुरु जी के मार्गदर्शन में, साधना जी के सानिध्य में, सविता दीदी के सानिध्य में हम सब बस किछु करे के लेल समर्पित छी, और अहाँ सब जे मार्गदर्शन दऽ रहल छी ओहिके हम सब आगाँ बढ़ावे के प्रयास करै छी। जै अहाँ चारू गोटा के सहयोग भेलै तैं ई काज हम सब एतऽ बैसल छी, एते सुंदर से भेलै। जी, ई सब गार्जियन के बड़प्पन होइ छै जे धिया पुता के मोटिवेट करैत रहला। बहुत बहुत धन्यवाद। चलू आब अपना सब जाहि के लेल आइ जुड़ल छियै, अजुका समारोह के नाम छलै हन जे मिथिलाक्षर प्रवीण समारोह, और संगहि स्मारिका विमोचन सेहो छलै, पहिल स्मारिका मिथिलाक्षर मिशन अभियान के। तऽ प्रवीण समारोह तऽ डिजिटल माध्यम से ऑलरेडी हमसब कऽ देने छियनि। हरेक महीना जेना शैलेन्द्र जी कहलखिन जे ईमेल के माध्यम से सब प्रवीण भेनिहार सबके सर्टिफिकेट जाइ छनि। आ स्मारिका के विमोचन के समय आबि गेल यऽ, तऽ हम चाहब जे मनोज कर्ण जी अपन स्क्रीन के शेयर करैत, और हमसब एकटा प्रयास केलहुँ हन जे एक जगह तऽ अपना सब उपलब्ध नहि छी जे विमोचन हेतै, लेकिन हमसब किछु ओकरा डिजिटल करैके प्रयास केलियै हन, और कोशिश करब जे डिजिटल रूपे एक स्मारिका के विमोचन होय। अगर ओहिमे किछो त्रुटि रहि जाय तऽ ओहिके लेल क्षमा प्रार्थी छी संस्था के तरफ से हम सब गोटे। तऽ मनोज कर्ण अहाँ अपन स्क्रीन शेयर करू और हम सब आब स्मारिका के विमोचन करबै। जी, बहुत बहुत धन्यवाद अंजनी जी, और एक बेर फेर से सब गोटे के नमस्कार। स्मारिका जेना कहले ते पहिल स्मारिका छै दुर्वाक्षत के, और सब गोटे के भरसक प्रयास छै। रितेश जी, अंजनी जी और कौशल गुरु जी के मार्गदर्शन छै, तऽ स्मारिका आइ पहिल स्मारिका के विमोचन भऽ रहल अछि। हम अपन स्क्रीन शेयर करै छी। सब गोटे देख पाबि रहल छी हमर स्क्रीन? जी मनोज जी। ई दुर्वाक्षत के अपन वेबसाइट छै। चाहब कि अहाँ सब एहि वेबसाइट पर जखन भी समय भेटै जाउ, अपन सुझाव दियौ। और अतः बहुत सारा ब्लॉग छै ममता जी के, और भी बहुत लोग सब छै ऑथर जिनकर ब्लॉग सब छै। चलू हम सब चली स्मारिका लोकार्पण के तरफ। जेनाकि देख रहल छियै समय हमर सबके आबि गेल अछि स्मारिका विमोचन के। स्मारिका में लगभग 84 टा पेज छै और बहुत ही मेहनत से तैयार केलथि सब संपादक गण और जतेक लोक एहिमे अपन अपन लेखनी भेजलथि हन, अपन अपन आर्ट, अपन कविता जे सब भेजलथि हन, तिनकर सब गोटे के कविता सब छनि, कहानी छनि, संस्मरण छनि। और एहि स्मारिका के अहाँ एहि वेबसाइट पर जाकऽ पढ़ि सकै छी। लिंक जे छै से अखन सेव कऽ सकै छी, या नहि तऽ वेबसाइट पर जखन जेबै अहाँके एकटा लिंक भेटत स्मारिका के एक्सेस करैके लेल। एतऽसँ अहाँ वेबसाइट पर जाकऽ एतऽसँ नेक्स्ट पेज, प्रीवियस पेज सब कऽ सकै छी, बढ़िआँसँ पढ़ि सकै छी। आओर अगर मोन हुए तऽ अहाँ एकरा अपन लोकल सिस्टममे डाउनलोड सेहो कऽ सकै छी। डाउनलोडके लिंक देल गेल छै, डाउनलोड करबै अहाँके अपन मोबाइलमे वा अपन कम्प्यूटरमे डाउनलोड भऽ जायत, ओतऽ सेहो अहाँ पढ़ि सकै छी। अगर डाउनलोड करैके मोन नहि हुए या स्पेसके कोनो इश्यू होय तऽ अहाँ वेबसाइट पर कखनो भी आबि कऽ पढ़ि सकै छी। इएह हमर सबके स्मारिका अछि। धन्यवाद मनोज जी। आब हम आग्रह करबनि रितेश पाठक जी के। रितेश जी सीनियर ग्रेड ऑफिसर छथि, इंडियन इंफॉर्मेशन सर्विसेज में कार्यरत छथि और अनेकों पत्रिका में संपादक के भूमिका सेहो निभेने छथि। त्रिभुक्ति एक पत्रिका छै जाहिमे ओ बहुत ही उल्लेखनीय योगदान दऽ रहल छथि अपन संपादक के रूप में। हम और संगहि रितेश जी दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर संस्था में मार्गदर्शक प्रकाशन के रूप में पदासीन छथि और अपन बहुमूल्य योगदान से हमरा सबके हमेशा मार्गदर्शन दैत रहैत छथि। तऽ हम आग्रह करबै रितेश जी के जे आबैत और संपादकीय टीम के परिचय कराबैत। रितेश जी। बहुत बहुत धन्यवाद अंजनी जी। सभा में उपस्थित आजुक सभा का अध्यक्ष, साहित्य अकादमी में मैथिली भाषा का परामर्शदात्री समिति का संयोजक आदरणीय श्री अशोक अविचल जी, अखिल भारतीय मिथिला संघक अध्यक्ष और हमर सबके मुख्य अतिथि श्री विजय चंद्र झा जी, मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली सरकार के उपाध्यक्ष नीरज पाठक जी, दुर्वाक्षत संस्था के अध्यक्ष कौशल झा जी और सभा में उपस्थित मिथिला मैथिली के अनुरागीगण सब गोटे के हम सादर प्रणाम निवेदित करै छी। और जे काज हमरा एहिठाम पर कहल गेल अछि आयोजक मंच संचालक के द्वारा, जे एहि पत्रिका के जे स्मारिका छै आजुक दुर्वाक्षत, तकर संपादकीय टीम के परिचय करेबाक छै। अपने सब जानै छी जे कोनो भी पत्रिका प्रकाशन स्मारिका एकटा सामूहिक काज होइ छै, एहिमे तमाम लोक जे छै सहयोग करै छथिन और तमाम तरीके से सहयोग करै छथिन। एहिठाम पर मुख्य जे एकटा समूह छलै तकर उल्लेख करब और उल्लेख के आरंभ करब हम जाहिठाम से कहै छी हमसब कि चिंगारी चललै। पाठशाला समूह में जखन स्मारिका के विषय के जिक्र एलै तऽ एखन अपने सब सुनने छलियै माननीय शरद झा जी के, ओ ई विचार फ्लोट केला और सब गोटे से हस्तलिखित सामग्री, पेंटिंग वगैरह तमाम चीज एकत्र भेल। समन्वय सहयोग हुनकर बहुत नीक रहल। आगू चलि कऽ जब फॉर्मली टीम बनलै तखन और भी लोग एहिमे जुटला। सबसे बड़का चैलेंज जे छलै मिथिलाक्षर में पत्रिका छापऽ के, ओ ई छलै जे मिथिलाक्षर ओहिमे प्रदर्शित केना होइ। हमसब जानै छी जे टेक्निकली बहुत साउंड स्थिति में हमसब नहि छी मिथिलाक्षर फॉन्ट लऽ कऽ, और ओकर सीमा के बहुत कारण छै। ओहि दिशा में ई छलै जे हमसब हस्तलिखित चीज के बेसी से बेसी प्रयोग करी। अब किछु चीज एहन छै जे हस्तलिखित कतौ से एलैया नहि, जब बल्कि हमरा करे के छै, चाहे कवर पेज छै ते विशेष सूची में छै या बीच बीच में कई ठाम पर छै। एहन सब ठाम पर दुर्वाक्षत के जे पाठशाला टीम छै ताहि से हमरा सबके बहुत मदद भेटल अछि, जाहिमे पत्रिका के सहायक संपादक के रूप में आदरणीय कुमुद झा जी और आदरणीय सविता झा सोनी जी दुनू छथि। ई दुनू गोटे के बहुत योगदान अमूल्य रहलैया। और कुमुद जी पाठशाला में मार्गदर्शक छथि, सविता झा सोनी जी एहिठाम पर निदेशक के रूप में से योगदान कऽ रहल छथि। संगहि सह संपादक के रूप में एकटा और व्यक्ति त्रिपुरारी ठाकुर जी, जे कि उत्तर प्रदेश सरकार में शिक्षक छथि, संस्कृत विषय शिक्षक छथि, मुदा मैथिली के एकटा बहुत ही गहीर अनुरागी छथि आओर मैथिली के लेल, मिथिला के लेल हमेशा चिंतित चिंतन में तल्लीन रहै छै। एहि के संग पत्रिका के कार्यकारी संपादक के रूप में लिप्यांतरण पक्ष देखै छलाह, देखला श्री शैलेंद्र झा जी, जे पाठशाला के निदेशक सेहो छथि, और संग में अंजनी कुमार चौधरी, जे एखन ई कार्यक्रम के होस्ट कऽ रहल छथि, संचालन कऽ रहल छथि और सब गोटा के बांधने छथि अपन सूत्र में। अंजनी जी सम्प्रति सिंगापुर में छथि। सिंगापुर में एखन राति के लगभग हमरा समझ से 11 या 11:30 बजैत हेतै, और एहि समय में भी ओ उपलब्ध छथि एहि कार्यक्रम के लेल। पत्रिका के समन्वय में, पत्रिका के बांधे में बहुत जे मतलब मेहनत हम सब कहै छियै जे अधिकतम दिन राति प्रयास केनाइ, ई अंजनी जी के रहलै ये। और लगातार कोऑर्डिनेशन में हमहूँ छलहुँ, चूँकि अपन जे मार्ग प्रकाशन टीम छै, प्रकाशन टीम में हमरा मार्गदर्शक के भूमिका देल गेल अछि, स्मारिका समिति में छी, तऽ लगातार जे हमरा बातचीत होइत रहल यऽ हिनको सबसँ। ई कार्यकारी संपादक के रूप में एतऽ पर योगदान केला। और पत्रिका के संपादक छथि श्रीमती स्वाति शाकंभरी। स्वाति मैथिली कविता में चिर परिचित नाम छथि, युवा छथि, लेकिन पिछला कई वर्ष से मिथिला मैथिली के मंच सब पर उपस्थित छथि। ई संपादकीय टीम छल और ऐसे आगू के प्रस्तुति फिर अंजनी जी के निर्देशानुसार हेतै। बहुत बहुत धन्यवाद जी, अंजनी जी। जी, संपादकीय टीम के परिचय कराबऽ। और जेना रितेश जी हमरा सबके जानकारी देलथि जे दुर्वाक्षत पत्रिका के एखन तक हमसब स्मारिका बजै छलहुँ और स्मारिका के नाम आब दुर्वाक्षत लोकार्पण भऽ गेल। दुर्वाक्षत के संपादक संपादिका छथि श्रीमती स्वाति शाकंभरी जी, और हम आग्रह करबनि हिनका जे आबि कऽ और स्मारिका के बारे में हमरा सबके विशेष दुर्वाक्षत केना नाम पड़लै, ओहू के पीछे एकटा बड़का राज छै। दुर्वाक्षत केना नाम पड़लै, हमसब दुर्वाक्षत के एकटा टैगलाइन सेहो फाइनल केलियै, ओ नाम केना पड़लै, कवर पेज केना बनलै, ओहि सबके पीछे एकटा गहन चिंतन, बहुत सारा मेहनत कयल गेल छलै। तऽ सबके बारे में जानकारी दैत विजेता कॉम्पिटिशन के माध्यम से भेल छलै, तऽ हुनकर नाम के सेहो घोषणा करैत और अपना सबके दुर्वाक्षत के बारे में विशेष जानकारी दैत। जी सर, अंग्रेजी नव वर्षक बहुत रास शुभकामना आ संगे हमर प्रणाम। आइ हम सब एकटा बहुत पैघ दिवस अछि, स्मारिकाक विमोचन आर सम्मान समारोह। दुर्वाक्षर स्मारिका मिथिलाक्षरक प्रयोग के प्रोत्साहित करबाक लेल समर्पित अछि। एहि कारणे प्रयास कयल गेल अछि जे बेसी सँ बेसी हस्तलिखित सामग्री के एहि स्मारिका में स्थान देल जाय। जतेक लोक मिथिलाक्षर में हस्तलिखित सामग्री प्रस्तुत केलथि, प्रायः ओ सब गोटे दुर्वाक्षर मिशन मिथिलाक्षरक अभियानक माध्यम सँ मिथिलाक्षर प्रवीण भेल छथि। मात्र लेख व कविता धरि नहि, बल्कि अपना हाथ सँ बनाओल मिथिला पेंटिंग इत्यादि सेहो दुर्वाक्षर परिवारक सदस्य सब एहि स्मारिका में समर्पित केने छथि। जहिना दुर्वाक्षर परिवार में दरभंगा सँ लंदन धरि, अररिया सँ अमेरिका धरि, मधुबनी सँ मॉरिशस धरि सदस्य सब पसरल छथि, चतुर छथि, तहिना एहि बातक ध्यान राखैत स्मारिका में सेहो भिन्न भिन्न भूगोल आ भिन्न भिन्न वर्गक लोक सभक समावेश भेल अछि। एतबे नहि, पत्रिका किछु खास सामग्रीक लेल दुर्वाक्षत परिवारक भीतर एकटा प्रतियोगिता सेहो राखल गेल। दुर्वाक्षत टीम के शीर्ष सदस्य लोकनि प्रविष्टि सब पर विचार केलनि आ अंतिम निर्णय लेलनि। एहि अनुसार पत्रिका आवरण पृष्ठ लेल अमेरिका शहर शिकागो सँ आयल मनोज कर्णजीक पेंटिंग चयनित भेल। अहिना स्मारिकाक नाम दुर्वाक्षत चयनित कयल गेल। दुर्वाक्षत नाम चयनित कयल गेल। एहि नामक प्रस्ताव मधुबनीक नवटोलक निवासी मनीषा झा देलनि। पत्रिकाक मुख्य पृष्ठ पर देल पंचलाइन मिठगर मैथिली मिश्रिक बोल, सिखू मिथिलाक्षर बनू अनमोल, दिल्ली ममता ठाकुर जी पठौने छली। अंतिम आवरण पृष्ठ लेल दरभंगाक साधना सुनील झा जीक प्रविष्टि चयनित भेल अछि। सब गोटा के बहुत बहुत बधाई आ सब गोटे के अथक प्रयास सँ ई स्मारिका हमरा सबके बीच में आइ उपलब्ध अछि। बहुत खुशी के बात अछि। फिर से सब गोटा के बहुत बहुत बधाई आ आगू के भाग अंजनी जी सम्हारैत। धन्यवाद। बहुत धन्यवाद प्रीति जी। स्मारिका के एक बेर बाकी सब गोटा अगर म्यूट कऽ ली, कियाकि इको भऽ रहल अछि साउंड सब। जी धन्यवाद मनोज जी। हम सब विजेता ममता ठाकुर जी, मनीषा झा जी, मनोज कर्ण जी और साधना सुनील जी के हार्दिक अभिनंदन करै छी। अहाँ सबके बहुत बहुत बधाई। अहाँ सबके चयनित भेल, बहुत टफ कॉम्पिटिशन छलै और ओहिमे ई 4 गो चीज सेलेक्ट भेल छलै हन। धन्यवाद। अब आजुक कार्यक्रम के जे लोकार्पण के जे छलै प्रावधान से आइ अखन सम्पन्न भेल और जेनाकि अर्चना झा जी बतेने छलथि हन जे अपना सबके आइ समारोह में नीरज पाठक जी, श्री विजय चंद्र झा जी और अध्यक्षता के लेल डॉक्टर अशोक अविचल जी शामिल छथि अपना सबके बीच में। तो ओहि क्रम में हम अब चाहब जे अजुका कार्यक्रम में हम आमंत्रित करऽ चाहब श्री नीरज पाठक जी के। नीरज पाठक जी मधुबनी के रहनिहार छथि और मैथिली भोजपुरी अकादमी में उपाध्यक्ष छथि। मैथिली भोजपुरी अकादमी अपन नाम के परिचय के मोहताज नहीं है, दिल्ली के बहुत नमहर संस्था छै और नीरज पाठक जी ओकर उपाध्यक्ष छथि। नीरज पाठक जी फिल्म और थिएटर से सेहो अपन करियर के शुरुआत केने छलथि और वर्तमान में आम आदमी पार्टी के मेंबर सेहो छथि। हम चाहब श्री नीरज पाठक जी के कि अहाँ हमरा सबके 2 शब्द कहि कऽ गौरवान्वित महसूस कराउ और दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के सेहो अहाँ 2 शब्द अपना कहियौन। आमंत्रित छी नीरज पाठक जी। अहाँ अनम्यूट कऽ सकै छी। नीरज पाठक जी अनम्यूट कऽ सकै छी अहाँ। वीडियो और माइक दोनों हुनकर बंद छनि। बीच में एक बेर 1 मिनट हम चेक करै छी तब अहाँ तब तक अहाँ सब स्मारिका के हम अलग अलग पहलू पर लऽ कऽ जाय चाहब। हाँ, एक बेर ओकरा डिस्प्ले कऽ दियौ यदि स्क्रीन शेयर कऽ के, तऽ लोक कनि देखबो करथिन और कतऽ से डाउनलोड हेतै से लिंक सेहो बता दी। जी, तऽ अपने सब देखबै हम स्मारिका के किछु पेज के डिस्प्ले कऽ रहल छी। ई हमर अध्यक्ष जी के कलम से लिखल छनि मिथिलाक्षर में। एकर यात्रा केना छै अखन तक ओहिके बारे में सेहो एगो एगो पेज छै, तऽ अहाँ सब जाकऽ पढ़ि सकै छी पूरा डिटेल में। विषय सूची के कनि जूम कऽ दियौ तऽ ओ कनि नीक रहतै बाकी लोक के लेल। बहुत नम्हर 80-84 पेज के स्मारिका हमसब बनेलहुँ हन। अंजनी जी, रितेश, नीरज पाठक जी शायद म्यूट भ अनम्यूट भऽ गेलथि, तऽ अहाँ एक बेर देखियौन जे ओ छथि अनम्यूट कि नहि। फेरसँ आमंत्रित करऽ चाहब नीरज पाठक। हाँ, नीरज जी कनेक्ट भऽ गेल छथि, आबू मिलल जाय। जी जी, अहाँ अनम्यूट कऽ सकै छी जी। धन्यवाद, आमंत्रित जी छी। जी। सबसे पहले तो सबके नव वर्ष के बहुत बहुत शुभकामना, मंगल कामना। माँ जानकी के आशीर्वाद से अपना सब गोटे कोरोना से बच के एहि जूम के माध्यम से भेंट घाट भऽ रहल छै। बहुत दिनक बाद कोनो मिथिला मैथिली के कार्यक्रम में हम शिरकत कऽ रहल छी। एहिके लेल दुर्वाक्षत मिशन के अध्यक्ष आ हुनकर पूरा टीम के बहुत बहुत शुभकामना और मंगल कामना। सबसे पहिले तऽ आइ के कार्यक्रम के अध्यक्ष हमर सबके अग्रज अशोक जी आ पिछला 50 साल से मिथिला मैथिली के सेवा करैत हमर सबके गार्जियन श्री विजय चंद जी आ तमाम जे लोग पूरा दुनिया से जुड़ल छथि हुनका हम प्रणाम कर रहल छी। हम नीरज पाठक, मैथिली भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष दिल्ली से। अब बात रहलै मिथिलाक्षर के, तो बहुत दिन से इवन बहुत साल से ई छलैया कि लिपि की छै मिथिला के, मैथिली के। तऽ दुर्भाग्यवश कहि सकै छियै कि भारत सरकार ओहि टाइम में देवनागरी लिपि अथी कऽ देलकै, ओहि कारण से मिथिलाक्षर कतौ ने कतौ दबि कऽ रहि गेलै। आ ई बहुत शुभ संदेश छै कि पिछला 3 से 4 वर्ष से पूरा भारत में अलग अलग संस्था द्वारा मिथिलाक्षर के बढ़ावा दुआरे व्हाट्सएप के माध्यम से एकटा टीचिंग स्टार्ट भेलै और ओहिमे बहुत लोग एहिमे बढ़ि चढ़ि के हिस्सा लेलखिन। ओही क्रम में दिल्ली में भी पिछला 2-3 साल पहले बहुत सारा आदमी इस चीज से जुड़लथि और एहि अभियान के आगू बढ़ा रहल छथि। ताहिमे अखन पंडित कौशल झा और हुनकर टीम अग्रणी भूमिका निभा रहल छथि, तऽ हुनका और हुनका पूरा टीम के एक बेर बहुत बहुत शुभकामना। और एक बेर हम चाहब कि ई आभासी दुनिया से एक बेर सब आदमी थपड़ी बजा दियौन हुनका पूरा टीम के लिए। ई हम सब पहले दिल्ली से खाली दिल्ली में जुड़े छलहुँ हैं, ई पूरा दुनिया के लगभग 13 देश के जोड़ लेले छथि, जोड़ नेने छथि एहि मिशन के द्वारा। आ ई हमरा बहुत बढ़िया भविष्य दिखा रहल ये कि मिथिलाक्षर अगला 3 से 4 बरस में देवनागरी लिपि के हटा कर में भी ई मिथिलाक्षर भऽ जाए अपन सबके प्योर लिपि जे लिखा में सेहो, और भारत सरकार के द्वारा जते भी संस्था छै जतऽ देवनागरी लिपि में अखन मैथिली छै ओ मिथिलाक्षर में भऽ जाए, तऽ ई बहुत बढ़िया रहतै। लेकिन ओहि के लेल अपना सबके एकटा बहुत अखन अपना सब देखल जाय तऽ बहुत कछुआ के चाइल में ई चीज के सीख रहल छियै, ग्रहण कऽ रहल छियै। तऽ अपना सबके धीरे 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 कऽ के तमाम मैथिल के एकरा अपनाबऽ पड़त आ सीखऽ पड़त। तऽ सीखऽ के लेल तऽ हम एकेटा आग्रह सबसँ करब कि शुरुआती दौर में कम से कम अपन अहाँ सब जे सिग्नेचर करै छी ओ मिथिलाक्षर में करू। ओहिसँ की हैत, दिन में हमरा होइया कि जते भी आदमी छथि 1 या 2 बेर सिग्नेचर करैत हेता तऽ हुनका याद रहतनि कि हमरा ई सीखऽ के आ सिखाबऽ के। तऽ एहिके द्वारा हमरा अनुमान ये कि अगला 3 से 4 बरस में लगभग हर आदमी मिथिलाक्षर सीख ले। आ ओहिसँ हेतै की कि अपना सब दोबारा से पुरान पद्धति जे मिथिलाक्षर के ओहिमे आबि जायब। तऽ एहिके लेल फेरसँ हम अहाँ सबके बधाई देब। आर जे आइ अहाँ पत्रिका विमोचन केलहुँ हेँ ओहिके लेल सेहो बधाई, पूरा टीम के बधाई। और हम चाहब, बात रहल दिल्ली सरकार के, दिल्ली सरकार अहाँके साथ हमेशा तैयार अइ, कोनो भी तरीका से, कोनो भी तरीका से अहाँ सबके हेल्प चाही या जतऽ हमरा कहब व्यक्तिगत तौर पर या उपाध्यक्ष के रूप में, हम हमेशा अहाँके साथ रहब। एहिके लेल फेरसँ अहाँ सबके नव वर्ष के शुभकामना दै छी और अहाँ सबके फेरसँ मंगल कामना करै छी। एहिना आगू बढ़ू, खुद सीखू, दोसर के सिखाउ। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद श्री नीरज पाठक जी। और जेना अहाँ कहलियै जे अगर अहाँ सबके सान्निध्यता रहतै तऽ जरूर, और पंडित कौशल झा जी के अगर मार्गदर्शन रहतनि तऽ हम सब मिलकर मिथिलाक्षर के जरूर आगू बढ़ेबै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और आब अजुका समारोह के विशिष्ट अतिथि अखिल भारतीय मिथिला संघ दिल्ली के संस्थापक सदस्य और वर्तमान में अध्यक्ष श्री विजय चंद्र झा जी के हम आमंत्रित करऽ चाहबनि। विजय जी के योगदान हमरा लगैए जे अपना किनको सबसँ छुपल नहि छै। मिथिला मैथिली के लेल हरदम आगू रहैवला और मैथिली अकादमी के स्थापना में सेहो हुनकर विशिष्ट योगदान। मैथिली भाषा के संविधान के 8म सूची में पहुंचाबे में हुनकर योगदान अग्रणीय छलनि हन। और हमरा सबके गार्जियन छथि दिल्ली में, और हम सब रहिते विजय चंद्र झा जी के फॉलो करै छियनि। हुनकर फेसबुक पेज के हमसब हमेशा देखैत रहै छियै और हमरा सबके बहुत प्रोत्साहन भेटैया जे अगर एना गार्जियन हमर सबके एहन गार्जियन रहथिन अगर, तऽ जरूर मैथिली एक दिन पूरा विश्व में अपन नाम रोशन करतै। विजय चंद्र झा जी, अहाँके करबद्ध विनम्र निवेदन अछि जे आउ और अहाँ हमरा सबके अपन सान्निध्यता दिअ। श्री विजय चंद्र झा जी। पहिले अनम्यूट करऽ कहतन, म्यूट छनि फोन एखन। हाँ, अनम्यूट कऽ लेब। आवाज अबैया आब? जी जी जी। आजुक सभाक अध्यक्ष प्रोफेसर अभिचल जी, हमर अनुज नीरज पाठक जी, अंजनी जी, रितेश जी और समस्त एहि कार्यक्रमसँ जुड़ल लोक सब जे छथि सबके हम अपना तरफसँ नव सालक हार्दिक शुभकामना व्यक्त करै छी। रहलै जहाँ तक मिथिलाक्षर के, हमर पूर्वज सब एकरा हमसब देखने छियै जे हमर बाबा सब पत्ता लिखै छलखिन हेँ, कतहु जाइ छलै तऽ मिथिलाक्षरेमे लिख कऽ जाइ छलैया। धीरे धीरे ओ पीढ़ी खत्म भेल जाइ छलैया तऽ आब ई विलुप्त के कगार पर छलैया। और मिथिलाक्षर के आइ 4-5 साल कहियौ जे हम धन्यवाद दै छियनि पहिले सबसँ अजयनाथ जी के जेकर शुरुआत कयलनि, तकर बाद ओहिसँ एखन 3टा हमरा दिल्ली मे बहुत सक्रिय भऽ कऽ काज कऽ रहल अछि, जाहिमे दुर्वाक्षत जे अछि जकर अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष पंडित कौशल झा जी छथि, शैलेन्द्र जी छथि, और जाहिमे एकर जते प्रशिक्षक छथि, वरिष्ठ प्रशिक्षक छथि, मार्गदर्शक छथि, हम सबके तहे दिलसँ हुनका सबके हम धन्यवाद दै छियनि जे एते बड़का कठिन काज ई सब शुरू कयलनि हेँ। हम सब 4 साल पहिले कहने रहियनि जे काज हमरा सबके करक छल से हमसब नहि कऽ सकलहुँ, अजुका नौजवान सब कऽ रहल छथि, ई सब बधाई के पात्र छथि। रहलै कहलखिन जे द्रव्य के अभाव, जतऽ मिथिला मैथिली भोजपुरी अकादमी छै आ दिल्ली सरकार छै आ नीरज बाबू छथि, ततऽ हमरा सबके पाइक कोनो अभाव नहि हेबाक चाहिए, ई हमरा विश्वास अछि। नीरज जी सक्षम छथि, एकटा संस्थान के उपाध्यक्ष छथि, ओहुना हमरा सभक नेता छथि। और एहि कार्यक्रम में आइ सबसँ जे ई कोरोना के जे लोक कहै छै, बहुत हम अंदाज करै छी कोरोना मैथिली के लेल एकटा वरदानो भेलैया, कारण जे कोरोना जे नहि अबितै तऽ एते निश्चिन्तसँ घरमे लोक बैसतै नहि आ ने दुर्वा ई मिथिलाक्षर के लोक सीखतै। ताहि दुआरे हम कोरोनो के जाइत जाइत ककरो धन्यवाद दै छियै जे कम से कम हमरा मिथिलाक्षर के तऽ जिया देलक। तहिना एहिमे जते सब जे सब लागल छथि, ई स्मारिका जे आइ निकललैया ओहो बधाई के पात्रक छथि। और जे आइ हमरा विदेशसँ 7 समुद्र के पारसँ जे हमरा लोकनि छथि, चाहे शरद बाबू छथि, चाहे अंजनी जी छथि, चाहे कोनो छियै दास मनोज जी छथि, और एखन कते गोटाके देखलियनि हेँ। तऽ हमरो सबके परिकल्पना रहए जे मार्च में विश्व मैथिल सम्मेलन हेतै तऽ सबसँ साक्षात्कार होइतै, लेकिन आइ तऽ बात टेलीफोन सब तऽ होइ छलै, लेकिन आइ दुर्वाक्षत के माध्यमसँ आइ हिनका सबके दर्शनो भेल आ भाषणो सुनलहुँ, शकलो देखलियनि। तऽ दुर्वाक्षत के हम अपने तहे दिलसँ हमरा सबके आशा अछि जे दुर्वाक्षत अपना मिशन में काफी कामयाब हैत। और हम एते जल्दी इहो सर्टिफिकेट दै वाला तैयार नहीं छी जे जल्दी हमरा सबके, कारण हमरा सबके 6 करोड़ जनसंख्या अछि, एखन हमसब शून्य छी, कथुओ गतिसँ नहि चलै छी, एखन हमसब शून्य छी 6 करोड़ जनता। लेकिन जाहि प्रकारसँ जे विभिन्न प्रकारके जे संगठन सब छथि, जाहि हिसाबसँ जोश खरोशसँ लागल छथि, ओ हमरा ख्यालसँ ई सफल हेतै। और खास कऽ जे हमर बहिन बेटी सब लागल छथि एहि कार्यक्रममे, तऽ ई एकटा बड़ा शुभसूचक छियै, कारण जे विद्यापति के जिया कऽ राखऽ वाला हमर माइये बहिन सब, दादा दादी सब से दादी सब छलखिन हेँ, मुँहे मुँहे कंठसँ ढोइत रहलखिन, तऽ आइ किताब छपलैया, आइ लिखेलैया, आइ सबटा भऽ रहल छै। ताहि दुआरे एहिमे जते बढ़ि चढ़ि कऽ हमर मिथिलानी सब भाग लऽ रहल छथि, हुनका सबके हम बहुत बहुत बधाई दै छियनि, धन्यवाद दै छियनि। और खास कऽ शाकम्भरी जी के सेहो हम धन्यवाद दै छियनि जे ई एते सुन्दर पत्रिका के संपादक छथि, आ जे सब एहिमे अंजनी जी छथि, जे मनोज जी छथि, आ जे एहिमे सामग्री देलखिन हेँ ओ सब बधाई के पात्र छथि। और सात समुद्र के पार से एकर विमोचन भऽ रहल है, एहि सबसँ खुशी, एहिसँ बेसी खुशी की है। तैं हम पुनः समय बेसी नहीं लेब। हम कौशल पंडित जी के हम बहुत बहुत बधाई दै छियनि, शैलेंद्र जी के बधाई दै छियनि, और पुनः जते एहिमे प्रशिक्षक, वरिष्ठ प्रशिक्षक और मार्गदर्शक जे सब छथि तिनका बहुत हम नमन करै छियनि जे अपन एते बहुमूल्य समय दऽ कऽ हमरा दुर्भाग्य छै, हम एखन छी, हमरा संगे दुर्भाग्य, हमरा एहिमे एबो के नहि चाही एहिमे, कारण जे एहिमे तऽ जे हमहूँ आब जल्दिए मिथिलाक्षर सीखऽ के कोशिश करब। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद विजय चंद्र झा जी, बहुत बहुत आभार अहाँके, अहाँ हमरा सबके सानिध्यता देलियै और मार्गदर्शन के लेल सेहो प्रेरित केलियै। कार्यक्रम के आगू बढ़ाबै से पहिले जेना विजय चंद्र झा जी कहै छलखिन जे सात समंदर पार सेहो मिथिलाक्षर पहुँच गेल छै, तऽ किछु जानकारी हम शेयर करऽ चाहै छी। जे जेना अपना सब देखलियै जे एगो 9 साल के बच्चा नरपतगंज अररिया सँ प्रवीण भेलथि, ओहिना हमरा कहैत बहुत गर्व भऽ रहल यऽ और शैलेन्द्र झा जी कहबे केलखिन ऑलरेडी जे सबसँ जे वरिष्ठ छथि जे मिथिलाक्षर में प्रवीण भेलथि हन से 79 साल के छथि मृणालिनी जी, और ओ कोलकाता से छथि ओ महाराष्ट्रियन, कोलकाता में रहै छथि और मिथिलाक्षर में प्रवीण छथि। एनाही पार्वती नटराजन जी चेन्नई से छथि और ओ मिथिलाक्षर में प्रवीण छथि। ई सब एकटा बहुत बड़का हमरा सबके लगैया जे गर्वक बात छै जे चेन्नई से लऽ कऽ इंडिया में, चेन्नई से लऽ कऽ और कलकत्ता और मैथिले नहि और अन्य भाषा के ज्ञानी सब सेहो मिथिलाक्षर में सीखऽ चाहै छथि और अपन प्रवीणता हासिल करऽ चाहै छथि। एहिना विदेश में देखल जाय तऽ अफ्रीका महादेश से केनिया, साउथ अफ्रीका, एशिया महादेश से कहियौ तऽ सिंगापुर में हम अपने छी, एना सऊदी अरब से सेहो छथि, अमेरिका से मनोज कर्ण जी छथि, यूके में तऽ जेना लागै छै जे बाढ़ि आयल छै, हम कहू अगर दोसर वर्ड में तऽ यूके से हमरा सबके एते ज्यादा सपोर्ट भेट रहल यऽ। आइ शरद झा जी बैसल छथि एतऽ, राजीव रंजन दास जी छथि, वंदना कर्ण जी छथिन, ई सब नमहर नाम छथि जे यूके से सीख रहल छथि और निरंतर अभ्यासरत छथि। सब गोटे मिथिलाक्षर रोज अभ्यास करै छथि, पाठशाला हमर सबके चलि रहल यऽ, पाठशाला में सीख रहल छथि। और नीरज पाठक जी एकटा बहुत नीक चीज कहलखिन आइ जे एकटा सिग्नेचर मिथिलाक्षर में केनाइ अगर सीखू तऽ ई हमरा लगैया जे पाठशाला समूह में ई एकटा नया कार्य पंडित कौशल झा जी अब देथिन हमरा सबके। और इएह दुआरे संपादकीय में सिग्नेचर मिथिलाक्षर में। तऽ आब हम चाहै छी जे दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियानक संस्थापक, दुर्वाक्षत संस्था के अध्यक्ष और हमर सबके अभिभावक, नाम अहाँ सब जानते छियै पंडित कौशल झा जी, और ई ठेंगहा दरभंगा के रहै वाला छथि लेकिन दिल्ली में पिछला 20 साल से छथि। नव व्याकरणाचार्य, आयुर्वेद रत्न, MA PhD केने छथि हिंदी में, भूतपूर्व प्राध्यापक दिल्ली के सेहो छथि। और दिल्ली में मैथिली मिथिला के लेल हमरा लगैया जे ई किनको से अपरिचित नाम नहि छथि। जखन कोनो मिथिला मैथिली के काज रहै छथि पंडित कौशल झा जी हमेशा ओहिमे अग्रसर रहै छथि। और हम सब ई सब विदेश में रहि कऽ सेहो देख रहल छी, ओ चाहे छठि पूजा समिति होय, दुर्गा पूजा समिति होय, सरस्वती पूजा समिति होय, बिहार लोक मंच होय, अखिल भारतीय मिथिला संघ होय, ई तऽ किछु नाम हम खाली गिना रहल छी। सब जगह पंडित कौशल झा जी के रहबे करै छनि समायोजन। हम चाहबनि जे आब पंडित कौशल झा जी अबैत और हमरा सबके पूरा संस्था के और आइ जते भी आइ डिजिटल माध्यम से जुड़ल छथि, हमरा लगैया जे बहुत लोग, सैकड़ों लोग फेसबुक से देख रहल छथि। ई जूम मीटिंग में अखन करीब करीब 50-60 लोग शामिल छथि। सबके अपन अपन सब अपन सबके अपन अपना देथिन जानकारी और हमरा सबके अपन सानिध्यता दैत, हमरा सबके मार्गदर्शन दैत ये दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान केना आगू बढ़े, एकरा हमसब कोन नया सीढ़ी पर लऽ कऽ जाउ। हम आग्रह करबनि पंडित कौशल झा जी के जे आबथि और हमरा सबके अपन मार्गदर्शन दैत। पंडित कौशल झा जी। सब गोटे के सादर प्रणाम और अभिवादन करैत छी। हम पंडित कौशल झा। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। ई हमर मूल मंत्र अछि और हमर सिद्धांत अछि, कौ नृप हौ हमें का हानि, अछेरी छोरी न होयब रानी। मिथिलाक्षर के जे एकटा अध्याय अछि ओ बहुत रमणीय अध्याय अछि और एकर कहानी जे अछि सेहो बहुत मार्मिक अछि। तऽ हम बेसी समय नहि लऽ कऽ सबसँ पहिने जतेक हमर मुख्य अतिथि छथि डॉक्टर अशोक अविचल जी, हुनकर हम सादर अभिवादन करै छियनि। पिता समान हमर गार्जियन डॉक्टर विजय चंद्र झा जी जे मिथिला संघ के अध्यक्ष छथि और नित्य प्रति हम हुनका स्मरण कऽ कऽ आगू बढ़ि रहल छी। और हमर सबके एगो युवा नेता और एगो मिथिला मैथिली के दिल्ली में तऽ बहुत साल रहलहुँ, लेकिन हुनकर जे योगदान छलनि हँ माननीय नीरज पाठक जी एखन मैथिली भोजपुरी के उपाध्यक्ष छथि, हिनकर हम सादर अभिवादन करै छियनि। और जतेक एतऽ मार्गदर्शक छी, वरिष्ठ प्रशिक्षक छी, प्रशिक्षक छी और पाठशाला से जुड़ल विद्यार्थी छी और हमर निर्देशक छी, हम सबके सहृदय आइ नव वर्ष के हार्दिक शुभकामना दै छी। अंग्रेजिया ई हमर अध्यक्ष जी के कथन छनि। अहाँ सब सब हमरा अध्यक्ष कहै छी, लेकिन हम अध्यक्ष जी कहै छियनि मात्र विजय चंद्र झा जी के। तऽ तें हम सबके पुनः एक बेर अभिवादन करै छी। बहुत समय के बात छियै, जहन मिथिलाक्षर के लेल हम एक बेर गाँव गेल रही तऽ ओतऽ हमरा एहन तरहक अपना पिताजी के माध्यम से उल्हाना भेटल जे दिल्ली में छी, 3 विषय से एम ए केने छी, व्याकरणाचार्य, साहित्याचार्य, हिंदी एम ए, व्याकरण में पी एच डी। बहुत कठिन काज छै व्याकरण में पी एच डी केनाइ और हम ओहो केने छी, लेकिन आइ तक हम ओकर उल्लेख नहि केने छी जे हम पी एच डी छी। हम पंडित जी लिखै छी, चूँकि हमरा ओहिमे बेसी स्वाभिमान अपना आपके लगैया। जखन हम दिल्ली में एलहुँ पिताजी के उलाहना सुनला के बाद, तऽ सर्वप्रथम मिथिलाक्षर के केना आगू बढ़ायल जाय, अपने हम मेहनत केलहुँ। मेहनत केला के बाद ई अनुभव भेल जे नहि, मिथिलाक्षर आगू बढ़े। अपना घर परिवार में हमर पत्नी छलथि हँ आभा जी, हमर अभियानक सबसे पहिल अभ्यर्थी कहियौन या सबसे पहिल प्रवीण कहियौन, हुनका सिखेलहुँ, अपना बच्चा के सिखेलहुँ। और एहि यात्रा के क्रम में सबसे पहिने सविता झा सोनी जे छथि, जेकरा कि हम एहि अभियान के रीढ़ के हड्डी कहै छियनि, हुनकर सानिध्यता और शैलेंद्र झा जे सारथी के रूप में, ई 5-7 गोटा मिल के हम सब मिथिलाक्षर अभियान चलेलहुँ। अभियान केना चलत, ई बहुत एगो यक्ष प्रश्न छला। तही क्रम में मिथिलाक्षर का आगू बढ़ावे के लेल, एहिमे प्राण डाले के लेल विजय चंद्र झा जी लगन संपर्क केलहुँ। विजय चंद्र झा जी हमरा पूर्ण सहमति देलथि और सहयोग देलथि। और नीरज पाठक जी लगन गेलहुँ, नीरज पाठक जी हमरा पूर्ण सहयोग देलथि और ओकर प्रतिफल भेल जे दिल्ली में पहिल मिथिलाक्षर के प्रोग्राम हमसब I T O में राजेंद्र भवन में केलहुँ। मिथिलाक्षर के अभियान के आगू बढ़े के लेल ओतबे से काज नहीं चलल। मिथिलाक्षर के लेल जहन मैथिली भोजपुरी अकादमी हमरा निमंत्रण दिलथि जे ठीक छै, हम गर्मी छुट्टी में अहाँ सबके जे छै से समर वेकेशन के कैंप दै छी, तऽ हमरा टीचर अवेलेबल नहीं भेल जिनका हम वो कैंप दी रहितियनि मैथिली भोजपुरी अकादमी से। बहुत लोक के एहन तरहक मनसा छनि, एहन तरहक विश्वास छनि, एहन तरहक सोच छनि जे एहि मिथिलाक्षर में जे आबैए ओ खूब पाइ कमाइए, जखन कि दूर के ढोल सुहावन लगै छै। जिनका मोन में ई गर्व छनि जे मिथिलाक्षर सिखबै में सिखाबै में बहुत पाइ भेटै छनि, हुनका सहर्ष हमर सहयोग छनि जे ओहो एहि फील्ड में आबथि और एकरा अनुभव करथि जे ई सच्चाई की छियै। सच्चाई जहन ओ लोक घुसै छै पानि में तखन ओहि गहराई के पता चलै छै। एखन तक जे एहि अभियान के छै से हम भीख मांगि के जेना तेना अपना नाम पर भीख मांगै छी और एहि अभियान के चलबै छी। अभियान के नाम पर, मिथिलाक्षर के नाम पर आइ तक हम किनको से नहि मंगलियनि हँ। अपना नाम पर भीख मंगलहुँ और ओहिमे सहयोगात्मक हम मिथिलाक्षर के चलेलहुँ। जखन मिथिलाक्षर में मैथिली भोजपुरी अकादमी से हमरा संबंध भऽ गेल तऽ नीरज पाठक जी के कृपा से हम दिल्ली में 10 जगह एकर कैंप लगेने रही। माननीय मनीष सिसोदिया जी जे दिल्ली के शिक्षा मंत्री छलथि हँ, ओ हमरा सहर्ष नीरज पाठक जी के माध्यम से ई सहमति देलथि आ तकर एहिमे धीरे धीरे एकर चिनगारी पसरल और ओ चिनगारी आइ अहाँ सबके सामने में अछि। जहाँ तक कोरोना काल के बात छै तऽ हमरा जे छै से प्रिंट मीडिया से लऽ कऽ इलेक्ट्रिक मीडिया तक के लोक बहुत सहयोग देलथि। चूँकि ई अलौकिक चीज छलै हँ मिथिलाक्षर और नव भारत टाइम्स के जे संपादक छलथि हँ माननीय रोशन जी और प्रभंजन जी जे ओकर लेख देलखिन और देश विदेश में अहाँ सबके सामने एखन 12 टा कंट्री में अपन सबके मिथिलाक्षर अभियान के चलै अछि। जहन कि ई अभियानक क्रम में हमरा अंजनी जी पूछने रहथि जे मनोज कर्ण जी के अलावा मिथिला अमेरिका में के छथि, तऽ हम कहलियनि मनोज कर्ण जी तऽ एखन अमेरिका में बच्चा छथि, तेसर पीढ़ी में चलि रहल छथि। हमर पहिल पीढ़ी में ओतऽ राखी झा छथि जे शिकागो में ऑलरेडी टीचर छथि। तकर बाद कहलथि जे नहि, ओहिसँ कनि बढ़िआँ हेबाक चाही। तऽ हम कहलियनि नहि, ओ रंजीत मिश्रा जी छथि जे शिकागोए के आसपास कोनो शहर छै ताहिमे ओ प्रोफेसर छथि। ई बात अलग छै जे मिथिलाक्षर सब सिखलथि, लेकिन मिथिलाक्षर के आगू बढ़ाबे में साहस बहुत कम लोक देखेलथि। ताहिमे मिथिलाक्षर के लेल अमेरिका से हमरा संगे मनोज कर्णी जी छथि, हिनका हम हार्दिक बधाई दै छियनि। एतेक व्यस्त समय रहितो, एतेक कोरोना काल में एहन पेशागत अनुभव रहलाक बादो कहावत छै डॉक्टर वकील हिनका सबके फुर्सत नहि होइ छनि। शरद जी के कृपा से जखन हम सर लंदन में प्रवेश केलहुँ तऽ सबसे पहिल हमरा लंदन के लेल शरद जी भेंट भेलथि रितेश पाठक के माध्यम से। और एखन हम अपना मिथिला के अलावा यदि कतौ मिथिला कहै छियै तऽ हम लंदनो के आब मिथिला कहै छियै, जाहिमे कि शरद जी के माध्यम से एखन हमरा लंदन में 4-4 टा प्रशिक्षक छथि ऑलरेडी, जे एखन मिथिला सोसाइटी में डॉक्टर वंदना कर्ण जी छथि सेहो एहि अभियान के प्रशिक्षक छथि, डॉक्टर चंदा झा छथि सेहो प्रशिक्षक छथि, एगो गुंजन जी छथि महिला छथि सेहो प्रशिक्षक छथि और नेहा जी छथि सेहो प्रशिक्षक छथि। तऽ लंदन सनक शहर में मिथिलाक्षर के 4-4 टा हमरा प्रशिक्षक छथि। और राजीव रंजन दास जी के तऽ कहनाइ कठिन छनि, हमरा तऽ पहिने होइ छलै हेँ जे भऽ सकै छै इंडिया में फोंट नहि होइ, लंदन में फोंट होइन। हिनकर लेख देख के बहुत लोक के शंका होइ छलनि हेँ जे नहि, डॉक्टर साहब अपन फोंट रखने छथि, ओहि फोंट से ई नियमित आइ तक यदि 100% अवार्ड यदि ककरो भेटल जाय तऽ ओहिमे डॉक्टर राजीव रंजन दास जी सेहो सम्मिलित छथि। धीरे धीरे ई कारमा सिंगापुर पहुँचल, साउथ अफ्रीका पहुँचल, मॉरिशस पहुँचल, जर्मनी पहुँचल, अहाँके सऊदी अरब पहुँचल, नान मतलब लगभग 15 टा कंट्री में हमरा संगे लोक छथि, जाहिमे 10 टा कंट्री में हमरा संगे प्रशिक्षक के भूमिका में सेहो छथि। आइ धरि एतऽ पाठशाला चलै छल। एहि पाठशाला चलैके क्रममे जखन हम 1 से शुरू केलहुँ तऽ एखन अंजनी जीके शायद कम्प्यूटरके नहि ओतेक दऽ रहल छनि। हमरा एक बेर शो केने रहै जे लगभग 85 आदमी अजुका प्रोग्राममे एखन जूमके माध्यमसँ जुड़ल छथि। हमरा सबके संगमे 9 टा मार्गदर्शक छथि। 9 टा मार्गदर्शकमे हम हिनका डिवाइड केलहुँ तऽ 5 टा मार्गदर्शक हमर पाठशालामे छथि। माननीय श्रीमती अर्चना झा अन्नू, अर्चना चूँकि हमरा प्रशिक्षक सेहो छथि, वरिष्ठ प्रशिक्षक सेहो छथि, तऽ हम कन्फ्यूज करै छलहुँ हेँ, तऽ हमरा पाठशालामे अर्चना जी प्रशिक्षक छथि, कुमुद जी वरिष्ठ प्रशिक्षक मार्गदर्शकमे छथि, कुमुद जी, अर्चना जी, मधुलता चौधरी, मधु जी, और तकर बाद पूनम जी, कृष्ण कुमार जी। तकर बाद आब ई सिर्फ पाठशाला तक केना एकर और प्रचार हुए ताहिके लेल हम एकरा 4 टा और अलग अलग डिपार्टमेंट में वेबसाइट के लेल हम अधिकृत मनोज कर्ण जी के केलियनि, सोशल मीडिया के लेल हम अधिकृत अंजनी चौधरी जे सिंगापुर में छथि तिनका केलियनि, प्रकाशक के लेल हम रितेश पाठक जी आसाम में रहै छथि तिनका केलियनि, और ग्लोबल एडवाइजर के लेल हम शरद कुमार झा जे लंदन में छथि हिनका 4 गोटा के हम ये पाठशाला से इतर जे महान एगो जटिल भूमिका छलै हँ तिनका देलियनि। और इम्हर 5 टा जे छै से हमरा संगे वरिष्ठ मार्गदर्शक जे छथि से जुड़लथि। अब मार्गदर्शक के अलावा हमरा संग में एखन 15 टा जे छथि से वरिष्ठ प्रशिक्षक जुड़ल छथि। वरिष्ठ प्रशिक्षक जुड़ल छथि 15 टा। ओहि हिसाब से एक एकटा कमिटी के एकटा टीम बनल, जाहिमे सोशल मीडिया के टीम में अहाँके अंजनी जी के नेतृत्व में दिव्या चौधरी जी, चंदा जी जे लंदन से छथि, गिनी जी जे दिल्ली से छथि, और अंजनी जी जे नेपाल से छथि, और पूनम झा जी जे दिल्ली से छथि। ई हमर सोशल मीडिया टीम में छथि। ओहि क्रम में आगू बढ़लहुँ तऽ IT sector में हम वेबसाइट के संबंधित और IT के जे पूरा मार्गदर्शक जे हम अहाँके बता चुकल छी, हुनकर नेतृत्व में प्रदीप कर्ण जे दरभंगा से छथि, ओम चौधरी जे दिल्ली से छथि, मधु चौधरी दिल्ली से छथि, ममता ठाकुर दिल्ली से छथि, और मुकेश झा रांची से छथि। तकर बाद स्मारिका कमिटी बनल। ओहि स्मारिका कमिटी में रितेश पाठक के संयोजक में हमर ई 5 गोटा छथि, शैलेंद्र झा जी, कुमुद झा जी, स्वाति शाकंबरी जी, अर्चना जी और डॉक्टर चंद्रशेखर। आश्चर्य एहि बातक अछि कि एहि अभियान में अधिकतर लोक जे छथि से अपना प्रोफेशनल समय नहि निकालि पबै छथि, लेकिन मिथिलाक्षर के नाम पर ओहो सब समय दऽ रहल छथि। चाहे वो वरिष्ठ प्रशिक्षक छथि, चाहे प्रशिक्षक छथि, चाहे वो मार्गदर्शक छथि, लेकिन सब अपना अपना प्रोफेशनल में जिनका एक एक सेकेंड के मोल छनि, ओकर बादो एहि अभियान में अपन समय दऽ रहल छथि। जेना वरिष्ठ प्रशिक्षक में डॉक्टर चंद्रशेखर जी जे बहुत बिजी रहै छथि, मोतिहारी से छथि, लेकिन ओ ओकर बादो अपन ओ समय निकालि के ओ यथासंभव 100% अपन एफर्ट दै छथिन। ओहि क्रम में जयंत श्रीवास्तव जी छथि जे स्टेशन मास्टर समस्तीपुर से रिटायर छथि। संतोष राम, एगो और अहाँके जानकारी हम देबऽ चाहब जे एहि अभियान में मिथिला संघ के निर्देश के अनुसार और मैथिली के लेल एगो ई बहुत गौरव के बात छै जे एहि अभियान में सब जाति, सब वर्ण, सब उम्र और सब तरहक लोक जुड़ल छथि, चाहे ओ मुस्लिम होथि। जहन कि एक दिना हमरा हमर एगो संपादक रितेश जी कहलथि जे यो सर मुस्लिम अछि, हम कहलियै सर मुस्लिम के लाइन लागल अछि, सब एहि जाति के समावेश अछि। कियाकि एहि अभियान के एकटा मूल उद्देश्य छलै हेँ जे नहि अमीर देखल जाय, नहि गरीब देखल जाय, नहि छोट देखल जाय, नहि बूढ़ देखल जाय, नहि महिला देखल जाय, ने पुरुष देखल जाय, ने ब्राह्मण देखल जाय, ने शुल्कन देखल जाय, सब एक सूत्र में बांधे के हम प्रयास केलहुँ और जकर कि अहाँ सबके सहयोग से ई एखन अहाँ सबके सामने प्रस्तुत अछि। खास कऽ के ओझका आयोजन के लेल हम विशेष आभारी छियनि शरद जी के, मनोज कर्ण जी के, अंजनी चौधरी जी के और रितेश पाठक जी के। चूँकि ई पाठशाला से इतर के मैसेज छलै हँ, पाठशाला में सब अपन अपन योगदान दऽ रहल छथि। वरिष्ठ प्रशिक्षक हमर अशोक ठाकुर जी छथि जे गोंडा में कॉलेज के प्रिंसिपल से रिटायर भेल छथि। ओहि क्रम में बीना पाठक जी छथि, डॉक्टर कमलेश कुमार जी छथि, अहाँके रूबी झा जी छथि, नेहा जी छथि, विजय जी छथि जे सहरसा में टीचर छथि, अनुजा जी छथि, मनीषा जी, मोनी जी। लेकिन ओकर उपरांत हमरा सबके एगो सबसँ पहिल जटिल प्रश्न ई रहै छल जे एहि स्मारिका में हम कोनो अनुपलब्ध चीज जे छै से सबक सामने राखी, तऽ बहुत कठिन कॉम्पिटिशन के बादो विदेश से जे बहुत रास प्रवीण भेल छथि ताहिमे से हमसब 25 टा के जे छै से स्थान देलियनि, जकरा कि सर्वश्रेष्ठ प्रदर्शन के आधार पर, और ओहि अनुसार वरिष्ठ नागरिक के हमसब सेहो जे छै से 25 टा के पत्रिका में स्थान देने छियनि। और छोट बच्चा जे अछि जे अहाँ सबके पत्रिका में देख रहल छियै, तऽ ई 5 टा जे डिपार्टमेंट छल हँ पिछला 3 महीना से एकर सिलेक्शन करे में अंजनी जी के, मनोज जी के, रितेश जी के, शरद जी के, हमर जतेक मार्गदर्शक छथि सीनियर, जतेक हमर वरिष्ठ प्रशिक्षक छथि या प्रशिक्षक छथि, हिनका सबके दिन राति अहर्निशम सेवा के लेल हम हमेशा आभारी छियनि। हमरा संगे एकटा हमेशा परेशानी के सबब रहै छल जे केओ अमेरिका में छथि, केओ सिंगापुर में छथि, केओ लंदन में छथि, केओ केनिया में छथि, केओ नेपाल में छथि, केओ इंडिया में छथि। हिनकर समावेश केनाइ समय के अनुसार बहुत जटिल छलै हँ, लेकिन हमर सबके जी आवाज एक बेर फेर से। अंजनी जी, कौशल जी के आवाज नहि आबि रहल छनि, तऽ शायद ये हुनका ऑडियो में दिक्कत छै। तखन शेड्यूल आगू बढ़ाबू और कनेक्ट होइ छथिन तऽ फेर जी म्यूट देखा रहल छै। एक मिनट, एक मिनट। कौशल जी, अपने म्यूट छियै, अनम्यूट कऽ देल जाय। जी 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 जी, आब आवाज अबैया? जी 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 जी। तऽ और हम पौने पुनः 10 भऽ रहल छै, तऽ आब संक्षेप। जी। हाँ, तऽ पुनः हम सबके हार्दिक अभिवादन करै छियनि और एहि संस्था में जुड़ल जतेक लोक छथि, एहिमे हमर घर के लोक सेहो छथि, पड़ोस के लोक सेहो छथि आ सात समुद्र पार के लोक सेहो छथि, सबके हम करबद्ध प्रार्थना करै छियनि जे मिथिला के लेल, मैथिली के लेल जे छी, जतऽ छी, जिनका जहिए स्वरूप में मिथिलाक्षर के लेल, मैथिली के लेल और मिथिला के लेल योगदान कऽ सकै छी ओ जरूर करू। और एहि संस्था के लेल जे जे कऽ सकै छी, चाहे केओ तन से कऽ सकै छी, केओ मन से कऽ सकै छी, केओ धन से कऽ सकै छी, तऽ ओकर ई कोरा कागज छै, एकर अपन अकाउंट छै, ओकरा केओ सब चेक कऽ सकै छी जे एहिमे की हेबाक चाही और की आगू एकर सिस्टम बनक चाही। ताहिके लेल सबके हम आमंत्रित करै छी, सभक सुझाव आमंत्रित करै छी, सभक सहयोगके हम अपेक्षा रखै छी। और पुनः मनोज कर्ण जी के और रितेश पाठक जी के, अंजनी जी के, शरद जी के और जतेक हमर मार्गदर्शक छथि तिनका हार्दिक अभिवादन करै छी। और जे हमर मुख्य अतिथि छथि अविचल जी, विजय चंद जी, नीरज पाठक जी, हुनका सादर प्रणाम करैत हम अपन वाणी के एते विराम दै छी। जय मिथिलाक्षर, जय मिथिला। जी बहुत बहुत धन्यवाद कौशल गुरु जी, अहाँ हमरा सबके हमेशा अपन मार्गदर्शन दैत रहै छियै और आशा है जे एना ही अहाँके मार्गदर्शन हमरा सबके भेटैत रहतै हमेशा। धन्यवाद। आब हम आमंत्रित करऽ चाहबनि अजुका कार्यक्रमक अध्यक्ष डॉक्टर अशोक अविचल जी के। अशोक अविचल जी साहित्य अकादमी में मैथिली के संयोजक छथि और वर्तमान में कोल्हान विश्वविद्यालय चाईबासा झारखंड में प्रॉक्टर के पद पर कार्यरत छथि। अशोक अविचल जी झारखंड में कार्यरत छथि, लेकिन हुनकर गांव रहुआ संग्राम मधुबनी छनि। हिनकर अनेक रचना एक बनू नेक बनू लघु नाटक हिनकर छनि। हिनकर मैथिली भाषा में बहुत सारा प्रकाशन भेल छनि, सर्वेक्षण आ विश्लेषण हमर देशक गाम में। अंजनी अंजनी जी, अपना समय मिथिला कल्चरल सोसाइटी के प्रेसिडेंट डॉक्टर वंदना कर्ण जी आबि गेल छथि, तऽ हिनकर अभिवादन अछि, स्वागत अछि। डॉक्टर वंदना कर्ण। वंदना जी के बहुत बहुत अभिनंदन। और हम आगू बढ़वे के क्रम में डॉक्टर अशोक अविचल जी के आमंत्रण देबनि जे आबथि और अपन अध्यक्षीय भाषण दऽ कऽ हमरा सबके सान्निध्यता दैत। डॉक्टर अशोक अविचल जी। धन्यवाद अंजनी जी। आजुक ई आवाज जा रहल अछि? आवाज हमर आवाज बहुत नीक आबि रहल। आजुक समारोह में मुख्य अतिथि आदरणीय नीरज जी, उपाध्यक्ष मैथिली भोजपुरी अकादमी, एहि महत्तर संस्थाक अध्यक्ष संस्थापक आदरणीय पंडित कौशल जी, संस्था के सब पदाधिकारीगण, बाहर से जते गोटे जुड़ल छथि, नाम सभक लेब कठिन, मुदा अंजनी जी, ममता जी, साधना जी, नीतीश पाठक जी, स्वाति शाकंभरी के नाम लेब आवश्यक, संपादक छथि। सबसँ पहिने तऽ हम आभार व्यक्त करै छी अपने लोकनि के जे आइ अंग्रेजी वर्ष जाहि आधार पर सब गोटे काज करै छी तकर पहिल दिवस आ एतेक लाभप्रद हैत से हम अनुमान नहि केने छलहुँ, किया तऽ सामान्यतया 1 तारीखके जे मनेबाक परिपाटी भऽ गेल छै, ओहिमे ई अनुमान नहि छल। ताहि बीचमे जहन अहाँ सब 1 तारीखके एकरा रखलहुँ तऽ हमरा भीतरसँ बड्ड बेसी प्रसन्नता भेल जे आब खाली घरमे टेलीविजनक सामनेमे बैसल रहिके नहि दिन काटऽ पड़त, किछु उपयोग अहू दिनक भऽ जायत। ओना बाहरमे बड़ बेसी साउंड बॉक्स बाजि रहल छै, हुनका सबके आग्रह कऽ कऽ कहलियनि 1 घंटा कनि स्लो कऽ दियौ, बच्चा सब मानि लेलथि हँ कनि आगाँ रास्ता पर। तऽ सबसँ पहिने अपने सब गोटेक हम अभिनंदन करै छी, एहि अध्यक्षताके सम्मान देलहुँ हमरा। हम अपने लोकनिक प्रतिनिधि छी, ओ दायित्व हमरा ऊपरमे अछि। अध्यक्षता हमरा लेल सम्मान अछि। जतय अपने लोकनि जे यज्ञ ठनलहुँ अछि, ई मिथिला मैथिलीके लेल कतेक आवश्यक छै, एहि सम्बन्धमे हम बेसी की कहब, किया तऽ अपने लोकनि एक एक गोटे एहि यज्ञमे समिधा देबाक लेल उपस्थापित छी, आ तहूमे 13 टा देश तक एकर पसार। ई अभियान वास्तवमे मैथिलीके जीवंत करत, स्थापित करत, ई हमरा विश्वास अछि। ई एहि कारणे कहै छी जे ई अद्भुत घटना छै वैश्विक इतिहासमे। जहन लिपिके इतिहास कि साहित्यक इतिहास पढ़बै, एकटा अद्भुत घटना भेटत जे विश्वक सबसँ प्राचीन, हम उपयोग कऽ रहल छी शब्द, विश्वक सबसँ प्राचीन लिपिमे सँ एकटा विदेह लिपि, पूर्व विदेह लिपि, जे मिथिलाक्षरक पूर्व रूप अछि, ओ अपन जन्मस्थलसँ तहिना प्रायः विलोपित जकाँ भऽ गेलै जेना गुलमोहरके गाछ जे छै, जे ऑस्ट्रेलियन मूलक छै, ओ ऑस्ट्रेलियासँ लुप्त भऽ गेलै आ भारतमे ओकरा सिंचल गेलै, पानि भेटलै, सब चीज भेटलै। एहि कारणे जे ब्राह्मी लिपिसँ विकसित मिथिलाक्षर, हेलो, भारत विश्वक सबसँ प्राचीन लिपिमे सँ अछि, भारतक प्राचीन लिपिमे सँ तऽ अछिए। एहि क्रममे अपने लोकनि लग उल्लेख करऽ चाहब कि भारतमे लिपिक इतिहास बड्ड प्राचीन छै, किया तऽ वेद सनक जे ग्रंथ जकर प्रणयन भऽ सकै छै ओ बिना लिपिके नहि भऽ सकै छै। ठीक छै, मौखिक परम्परा छलै, लिखबाक कतेक प्रशस्त व्यवस्था छलै एकटा अलग गप छै, मुदा ऋग्वेदमे लेखनके संकेत छै जे कोना लेख संवादमे लेखनक प्रयोग होइ छलै, ओकर संकेत छै। मुदा स्पष्ट प्रमाण जँ देखबै तऽ ललित विस्तार एकटा किताब छै, ललित विस्तार बौद्ध ग्रंथ, जकरा 308 ईस्वीमे ओकर चीनी अनुवाद प्रकाशित होइ छै। ओहिमे महात्मा बुद्ध यानी 6ठी शताब्दी ईसा पूर्व, 6ठम शताब्दी ईसा पूर्वमे 64 टा लिपिक वर्णन छै जे महात्मा बुद्धक समयमे भारतमे प्रचलनमे छल, आ ताहिमे एकटा अछि विदेह लिपि। एकरा आर.सी. मजूमदार सेहो लिखै छथि हिस्ट्री ऑफ बंगालमे, जे ई विदेह लिपिसँ विकसित छै तिरहुता या मिथिलाक्षर। आ ई बंगला लिपि जकरा आइ कहै छियै ओहो मिथिलाक्षरके देन छियै, तिरहुताके देन छियै। इहो बंगालक प्रारंभिक विद्वान सब स्वीकार करै छथि। आ ओहुना बुझले अछि मिथिला मिथिला बंगाल उड़ीसा सब एक भाषा समूहमे रहलै अछि। एकर प्राचीन जे अभिलेख अछि एखन तक जे उपस्थापित, जे मंदार पर्वतमे उत्कीर्ण, जकरा राखल गेल देवघरमे, ओतऽ राजेंद्र मित्रक ओहिपर जगह नजरि पड़लनि डॉक्टर राजेंद्र मित्रके, आ तकरा ओ एशियाटिक सोसाइटी ऑफ बंगालमे प्रकाशित करबौलनि। तऽ ई बात एलै आगाँ जे एतेक पुरान लिपिके नमूना छै जे आदित्य सेनक समयके, राजा आदित्य सेनक समयके, जे गुप्त वंशक एकटा प्रशस्त राजा भेला अछि, ओ उल्लेख। एकटा रिसर्चक लेल एकटा नवका बात खुजलै जे एहि लिपिके सम्बन्धमे कयल जाय। एहि बातके कनि हम चूँकि देखलहुँ हँ अहाँ सभक ई दुर्वाक्षत के शुरुएमे, आ नीक लागल जे मैथिली या कैथी, किया तऽ ई बात बड़ा व्यवहारिक गप छै जे मिथिला क्षेत्रमे कागज पत्र जमीनक जे पुरना दस्तावेज सब छै ओ अहाँके कैथी लिपिमे भेटत, आ पुस्तक जते शास्त्रीय पुस्तक सब छै से तिरहुतामे भेटत, यानी एके संगे दुनू लिपि के मतलब। ई तऽ सब गोटे मानै छथि जे मिथिला जे क्षेत्र रहलै अछि से विद्वता आ पांडित्य परंपराके दृष्टिए बेस सशक्त रहलै अछि। एकटा तऽ एहन समय छै जे सम्पूर्ण भारतमे शायदे केओ राजा रजवाड़ा बचल छथि जिनका ओहिठाम राजगुरु या राजपंडितक रूपमे मिथिलाके पंडित नहि छथि। चाहे संस्कृतक परंपरा होय, चाहे अवहट्ठक परंपरा होय, चाहे मैथिली के मिथिलाक्षरक परंपरा होय, तिरहुता लिपि आ कैथिक परंपरा होय, मिथिला क्षेत्र जे छै से ओ बड़ा एहिके लेल उर्वर रहलै, सजग रहलै। ई अहू बातसँ अहाँ सब ई देख सकै छियै, एकरा अहू उदाहरणसँ बुझि सकै छियै कोना सम्भव होइ छै जे जहन अहाँके लिखऽ अबैया, एखने कौशल जी कहलथि जे 3 विषयमे एम ए छी, पी एच डी छी, जकरा लिखऽ पढ़ऽ अबै छै सएह 3 विषयमे कि 4 विषयमे एम ए करता, पी एच डी करता। जिनका जे अंग्रेजी अबै छनि, मैथिली अबै छनि, ओ अंग्रेजियोमे लिख सकै छथि, मैथिलियोमे लिख सकै छथि। तऽ अहाँ मिथिला क्षेत्रमे देखबै एकै सङ्गे विद्यापति संस्कृतमे लिखै छथि, आ जँ संस्कृतमे 14 टा किताब लिखै छथि तहन सकै वाणी बहु न भाबै केना भेलै? सकै वाणी बहु न भाबै केना लिख सकै छथि जँ 14 टा किताब लिख कऽ? ई छै जे लिखबाक आ बुझबाक परिपाटी तऽ पुरान। आब एकटा नवका गप अहाँ सबके एकटा आओर हम आभारी छी जे गप ध्यानमे नहि छल, हमर दायित्वो छल मुदा ध्यानमे नहि छल। एहि क्रममे जहन आइ की बजबाक अछि ताहि क्रममे मिथिलाक्षरक किछु पन्ना सब उनटबै छलहुँ, किएक तऽ ई गप कही जे हम अपना जहन एम ए के परीक्षा दै छलहुँ तऽ हम असगरे विद्यार्थी छलहुँ जे सम्पूर्ण परीक्षा मिथिलाक्षरमे देने छलियै। तऽ मुदा ओकर आगाँ कहब दुर्वाक्षत किया कोना नीक लागल की लागल, मुदा एखन एकटा महत्वपूर्ण गप जे आयल आ ओहिपर किछु काज केलहुँ जे एकटा अद्भुत चीज पर ध्यान गेल जे पहिनहुँ गेल छल मुदा ओकर अर्थ नहि बुझायल, जे 1212 मतलब मिथिलाक्षर के 1268 ईस्वी एकटा महत्वपूर्ण प्राप्त छै, 1268 ईस्वी। आ 1268 ईस्वी में एकटा नाम मोन राखके चंद्रमणि दत्त। आ 1268 एहि दुआरे जे तुलसीदासक रामचरित मानस 1526 बाद सब गोटे के बुझल अछि जे 1528 के बाद तुलसीदास के रामचरित मानस छनि जे राम कथा के सम्पूर्ण देश में पसार। मुदा 1265 ईस्वी के दूटा पांडुलिपि जे उपेंद्र भारती शिल्प संस्थान में सुरक्षित छै, ई एहि क्रम में जहन हम फेरसँ पढ़लहुँ तऽ हमरा अपनो दायित्व बोध भेल जे एहि किताबके प्रकाशन आवश्यक छै, एहि कारणे जे सम्पूर्ण उत्तर भारतमे रामकथाक परम्परा सबसँ पहिने मैथिलीमे प्रारम्भ भेलै। ई तिरहुतामे लिखल पोथी, कियाकि दूटा पोथीके जे चर्च करब हम, मैथिली रामायण आ मैथिली महाभारत, ई तिरहुतामे लिखल छै आ दुनू पांडुलिपि उपेंद्र महारथी शिल्प संस्थान पटनामे सुरक्षित छै। एहिपर 2010 ईस्वीमे किनको ध्यान गेलनि आ 2011 ईस्वीमे ओकर डायरेक्टर जे छै से अपन हिंदुस्तान टाइम्स मे एकटा इंटरव्यू देलखिन जे हम विद्वान सभक संपर्कमे छी जकरा कोना प्रकाशमे आनल जाय। तऽ मतलब भेलै जे 1265 ईस्वीमे एकटा विद्वान चंद्रमणि दत्त मैथिली रामायण आ मैथिली महाभारत लिखलै, यानी तुलसीदाससँ पहिने, आ ओ छै मिथिलाक्षरमे, मिथिलाक्षरमे सम्पूर्ण पोथी। आ ध्यान रखबै 1265, 1265 मतलब ई ज्योतिश्वरसँ पहिने भऽ जाइ छै। ई मैथिलीके जे एकटा हमसब इतिहास अखन तक ज्ञात अछि जे चर्यापदक बाद ई आर पाछाँ चलि जाइ छै। ओ जे लेखन परम्परा छै जकरा ज्योतिश्वरसँ एकटा सुव्यवस्थित रूप प्राप्त भेलै, एकरा हमसब मानै छी, ओ ज्योतिश्वर ठाकुर आ विद्यापतिके परम्परासँ पूर्व 1268 ईस्वीमे जँ एहन दूटा महत्वपूर्ण पोथी जाहिमे महाभारतक मुख्य मुख्य कथा सब आ रामायणक प्रसंग सब तिरहुतामे लिखल छै, मिथिलाक्षरमे लिखल छै, एके संगे दूटा बात स्पष्ट भऽ जाइत छै जे मैथिलीमे लेखन परम्परा ज्योतिश्वरसँ पहिनहुँ सेहो समृद्ध छल। ओ काव्य परम्परा जे कहल जाइ छै जे विद्यापतिक परम्परा आगाँ आगाँ बढ़लनि, ज्योतिश्वरक परंपरा आगाँ नहि बढ़लनि, मुदा विद्यापति फेर चंद्रदत्त चंद्रमणि दत्तक परंपरामे आबि जेता आ मैथिलीके जे इतिहास छै, मैथिली लेख सुव्यवस्थित मैथिली लेखनक जे इतिहास छै ओ आर पाछाँ चलि जाइ छै। संगे संग मिथिलाक्षर तते विद्यापतिके लिखल भागवत भेटैत अछि, संस्कृतमे जतेक किताब ओहि समयमे लिखल जाइत अछि, पूर्णा कौशल जीके हमरासँ बेसी एहि सम्बन्धमे ज्ञात हेतनि जे पांडुलिपि सब सबटा मिथिलाक्षरमे उपलब्ध छै, बहुत अखन तक पढ़लो नहि जा सकलै अछि मिथिला रिसर्च संस्थानमे। तऽ काल्हि हम प्रयास केलहुँ तऽ अशोक सिन्हा जी छथि अखन उपेंद्र ठाकुर शिल्प अथी वो शिल्प संस्थान जे कहलहुँ, उपेंद्र महारथी शिल्प संस्थान या उपेंद्र महारथी मिथिला पेंटिंगके वैश्विक स्तर पर स्थापित करबामे सेहो महत्वपूर्ण छलाह। तऽ अशोक सिन्हा जी ओकर अध्यक्ष छथि। काल्हि भैरव लाल दास जीके हम फोन केलियनि हँ जे अहाँ कनि ओकर स्थिति देखियौ आ ओ प्रस्ताव दिअ, हम प्रयास करबै जे साहित्य अकादमी ओकरा प्रकाशित करऽ, आ जँ साहित्य अकादमी नहि प्रकाशित करतै तऽ कोनो ने कोनो संस्थासँ ओकरा प्रकाशित करेबाक जोगाड़ करब, जाहिसँ मैथिली साहित्य आ तिरहुता लिपि जे इतिहास छै ओ अपन विरासतसँ जुड़ैत अपन एकटा प्रत्यक्ष आ प्रमाणिक रूपमे आगाँ आबि सकै। तऽ ई आभारी हम छी अहाँके अजुका कार्यक्रमक। एहि कारणे हमर दृष्टि काल्हि एहि पर गेल आ काल्हिए हम पटना सम्पर्क केलहुँ एकर, आ प्रयास रहत जे ओ आगाँ अबै। आब आउ आगाँ। एकटा अद्भुत गप छै जे एतेक पुरान लिपि छी, हम राजीव जीके गपसँ सहमत छी जे राजीव जी अपन सम्बोधनक क्रममे एहि बातके रखने छलाह जे अभिमान हेबाक चाही, स्वाभिमान। किया तऽ जाबऽ अपना भाषा पर अपन लिपि पर अभिमान नहि हैत, अहाँके संस्कृति आगाँ नहि बढ़तै और अहाँ अपन सम्पूर्ण व्यक्तिक रूपमे जे अहाँके गरिमा अछि ओ स्थापित नहि भऽ पायत। उधारक भाषा उधारक लिपि आधार पर अहाँके व्यक्तित्वक निर्माण नहि भऽ सकैत अछि। ई जहन हम व्यक्तित्वक गप कहै छी, एतऽ पद आ पैसा गप नहि कहै छी, कियाकि एकटा धरोहर छै जे धरोहर लऽ कऽ हमसब आयल छी अपन पूर्वजसँ। धरोहर कतहु ने कतहु लुप्त भेलै, एकटा गैप एलै जे हमरा लग नहि पहुँचलै या अहाँ लग नहि पहुँचलै। जँ ई कतहु ने कतहु हमर पूर्वज कोनो ने कोनो स्थान पर, किया तऽ ध्यान हैत अखनो तक, आब तक मैसेजके समय छै जहन नहि किनको चिट्ठी लिखैके आवश्यकता नहि कोनो आन, मुदा नोत पता जे जाइ छलै से मिथिलाक्षरेमे जाइ छलै, चाहे समझिकऽ नोत पता जेतनि या उपनयनक लिखल जाइ छल तऽ सबटा तिरहुतामे लिखल जाइ छल। यानी ओ सांस्कृतिक परम्पराके रूपमे तिरहुता तऽ जीवित रहलै, मुदा जहिया रामेश्वर महाराज रामेश्वर सिंह द्वारा मे ई घोषणा कऽ देल गेलै जे जे केओ मैथिली मतलब हिन्दी नहि सिखता तिनका नौकरीसँ हटा देल जेतनि, आ लोक काहे कुहे हिन्दी बाजब शुरू केलनि आ पहिल प्रेस दरभंगामे देवनागरीके लगलै, मैथिली तिरहुताके नहि लगलै। ओहि दिन ओ जे समय छै ओ मिथिलाक्षरसँ समाजके या नवका पीढ़ीके कटबाक लेल एकटा बड़ पैघ केन्द्र बिन्दु बनि गेलै, प्रस्थान बिन्दु बनि गेलै आ आगाँ आबि कऽ पठन पाठन सब चीजमे देवनागरी हावी भऽ गेलै। आ लिपिसँ कटला कारणे प्रारंभिक शिक्षामे सँ लऽ कऽ आ उच्चतर शिक्षा तक एकर स्थान नहि रहि सकलै। आ मैथिलीके जे विकास हेबाक चाही, मैथिलीके जे स्थान भेटक चाही, बुझले हैत अष्टम अनुसूचीमे स्थान देबामे एतेक समय लगलै। सबसँ प्राचीन भाषा हेबाक बावजूदो हिन्दियोसँ पुरान भाषा बंगला, मैथिली, उड़िया जाहि भाषाके प्रभावे एकटा नव भाषा सबमे जन्म लऽ लेलकै, जाहि भाषाके महाकवि पर दावा केनिहार कएटा भाषा, ताहि भाषाके स्थान नहि भेट सकलै। ओ ओहिमे एकटा इहो कारण छलै लिपि, जहन कि सबसँ प्राचीन मैथिली लिपि हमरा सभक अछि। मुदा जहन अपन लिपिके अपन मायके अपने सम्मान नहि देबै, अपने रक्षा नहि करबै तऽ दोसर के करत? आइ अहाँ सब ठाढ़ भेलहुँ अछि, ओकर परिणाम समक्ष अछि। हम विजय बाबूके गपसँ आंशिक रूपसँ सहमत छी, मुदा हम एकटा बात बुझै छियै जे बिया जहन नीकसँ जँ खेत चास रहै छै, बिया जे नीकसँ छिटाइ छै तऽ गाछ पनपतै, ओ पुष्पित पल्लवित हेतै। आइ 500 गोटेके अहाँ प्रवीण बनेलियनि हँ, ई 500 गोटे 5000 के लऽ जेता, हमरा लग जतेक आंकड़ा अछि जे 5000 से बेसी लोक मिथिलाक्षर अभियानक माध्यमे विविध समूहमे जे मिथिलाक्षर अभियान चलि रहल अछि, एहि क्रममे एकटा कमिटी भारत सरकार दिससँ सेहो बनल छलै, जाहिमे 5 गोटे छलाह जे मिथिलाक्षरक की स्वरूप हुआ, की की काज कयल जाय। ओहिपर आगाँ कोनो काज नहि भऽ सकलै अछि, मुदा एकटा रिपोर्ट जमा भेल छलै डॉक्टर रमन झा के संयोजकत्वमे। शशिनाथ झा जे एखन संस्कृत यूनिवर्सिटीके वाइस चांसलर छथि, ई सब सब गोटे छलाह। ओहिपर आगाँ काज नहि भऽ सकलै जे कोन प्रकारे मिथिलाक्षरक लेल कार्यशाला बनायल जाय, किया तऽ एहिसँ पहिनो हम एक बेर चर्चा केने छलहुँ जे हमरा सभक समक्ष 20म शताब्दीमे 2टा लिपि बनाओल गेलै सुव्यवस्थित रूपे, संथाली आ हो भाषाके। लोको बोदरा बनलनि हो भाषाके वाराणसी लिपि, आ पंडित रघुनाथ मुर्मू संथाली भाषाके लिपि के निर्माण केलनि, ओलचिकी, ओलचिकी आ वाराणसी। ओहि ओलचिकी लिपि के सिखेबाक लेल 108टा से फाजिल प्रशिक्षण केंद्र चलि रहल छै नियमित रूपसँ सरकार आ टाटा स्टीलक सहयोग से। तऽ आ ओकरा साहित्य अकादमी यूपीएससी सौंसे अनिवार्य कऽ देल गेलै जे साहित्य अकादमीमे ओहि पोथी पर पुरस्कार भेटतै जे एहि लिपिमे, यानी संथालीके जे अपन लिपि छै ओलचिकी, ताहिमे लिखल जेतै, ओहि किताबके पुरस्कृत कयल जेतै। आ हमरा सभक मिथिलाक्षरमे एखन तक ई ओहि स्तर तक हमसभ नहि पहुँच सकलहुँ अछि। मुदा जेना नीरज जी कहलनि, हम ओहि बातसँ सहमति दै छी जे जाबत धरि ओतऽ नहि पहुँचबै जते भारत सरकारक परीक्षा छै आ साहित्य अकादमी सेहो छै, साहित्य अकादमी जे किताब पब्लिश करै छै या जे मैथिली अकादमी बिहारक या दिल्लीके जे मैथिली भोजपुरी अकादमी अछि ओ जे किताब प्रकाशित करै छै ओ सम्पूर्ण रूपसँ मिथिलाक्षरमे प्रकाशित करक परिपाटी प्रारम्भ हेतै, पुरस्कारोके लेल ओकरे प्राथमिकता देल जेतै, ताहिमे ई आओर गति पकड़तै। जेना हमरा देखैत देखैत एहि 10 सालमे ओलचिकी लिपिमे सैकड़ो किताब छपै छै, लोक लिखै छै आ ओकरा लोक सीखै छै। तहिना जँ 5000 लोक मिथिलाक्षर पढ़निहार भऽ गेला तऽ रेस्ट आओर जे बचल लोक छथि तो सीखता, सीखत, बड्ड कठिन नहि छै। 3 महीनामे अहाँ सब प्रवीण भऽ गेलहुँ तऽ जे पहिनेसँ मैथिली जनै छथि या मैथिलीके लेखक छथि ओ सब किया नहि सीख सकै छथि, सीखता। बहुत किताबके हमसब अपना ओहिठाम लिप्यंतरण करेलियै हँ ओलचिकी सबमे, तऽ तिरहुतोमे लिप्यंतरण हेतै। तऽ ई एकटा बड्ड पैघ यज्ञ अहाँ सब ठानल अछि जे भविष्यक लेल नींव स्थापित कऽ रहल अछि। आ ई मैथिलीके जो 1139टा जे लुप्त होयवला भाषाके सूचीमे मैथिलीके नाम छै, ताहिसँ जँ काल्हि हटतै तऽ एहि मिथिलाक्षर, एहने मिथिलाक्षरक अभियानक बलबूता पर ई हटतै। जँ मिथिलाक्षर अभियान चलतै, बेसीसँ बेसी लोक मिथिलाक्षर सीखता, ओहि क्रममे जहन मैथिली साहित्य बढ़तै तऽ जड़ि मजबूत हेतै। अखन जे हमर साहित्य अछि देवनागरी लिपिके आश्रय लऽ कऽ बढ़ै छै, ओ अपन जड़िसँ कटल जकाँ छै। हमसभ अपना जड़िसँ हटि कऽ, तऽ जड़ि जँ कटल रहतै तऽ गाछ कते पुष्पित पल्लवित हेतै। तऽ जँ अपन भाषा पर गर्व करबै, अपन संस्कृति पर गर्व करबै, अपन साहित्य पर गर्व करबै, अपन लिपि पर गर्व करऽ पड़त आ लिपि सीखऽ पड़त आ अगिला पीढ़ीके सिखबऽ पड़त। आ ओ एहि जे महान काज अहाँ सब कऽ रहल छी, हम साधुवाद दै छी आओर आग्रह करै छी जे जुड़ावके एकटा ई छै भाषा आ लिपि जुड़ावके। हमरा एके झा मोन पड़ै छथि बहरा गोरा, ओ एकटा पठेलनि हँ हमरा लग डेटा जे पूरा भारतमे कतऽ कतऽ मिथिलाके लोकसभ पलायन केलनि आ कतऽ कतऽ कोन टाइटिलसँ कोन कोन रूपे बंगालमे, अलीगढ़मे या पूरा भारतक ओ एकटा खाका पठेलनि हँ हमरा लग, ओकरा समायोजित कऽ कऽ कते दिनमे हम समक्ष लऽ आनि सकब, आश्चर्यचकित करैए। तऽ ओ मगर समस्या कतऽ छै तऽ भाषा आ एकटा लिपि। जँ मिथिलाक्षर लिपि हमसभ ठीक कऽ लै छी तऽ एकहि सङ्गे एतऽसँ लऽ कऽ पूर्वोत्तर तकके जे रहनिहार लोकसभ छथि ओ हुनका सङ्गे जहिना हमर सांस्कृतिक आ भाषिक रिलेशन अछि ओ एकात्मकतामे भऽ जाइत अछि आ हमर प्रसार जे अछि ओतऽ तक भऽ जाइत अछि। जे सब बहुत रास लोक अपना ओहिठाम छथि जे बंगला लिपि जनै छथि, बजै छथि, वएह तिरहुतो छियै, 5-7 टा अक्षरके थोड़े अन्तर छै, ओ नहि बुझि पबै छथिन। हँ, कने कठिनाइ छै, किया तऽ विविध मिथिलाक्षर साक्षरता अभियानमे जे जुड़ल लोक छथि किछु किछु अक्षर जे छै से अलग अलग प्रयोग करै छथिन। खैर जब सीख लेबै तऽ ओ सब सुधार भऽ जेतै, ओ जहन हेतै ठीक भऽ जेतै। हम पछिला बैसारमे, साहित्य अकादमीके पछिला बैसारमे हम ई प्रस्ताव देने छलियै एडवाइजरी बोर्डमे जे मिथिलाक्षर अनिवार्य कयल जाय। सहमति नहि बनि सकलै, मुदा मिथिलाक्षरक कार्यशाला आ ओहिपर संगोष्ठी आयोजित करब पास भेलै, मुदा पेंडेमिक सिचुएशनक कारणे ओहिपर कार्य आगाँ नहि बढ़ि सकलै। मुदा हमर प्रयास रहत जे आगाँ जखने सामान्य होइ तऽ मिथिलाक्षर पर सम्पूर्ण कार्यशाला होइ आ मिथिलाक्षरसँ जुड़ल जतेक गोटे छथि जे अभियानमे जुड़ल छथि ओ सब गोटे ओहिमे अपन विचार राखथि जे केना एकरा आर प्रगाढ़तासँ आगाँ बढ़ायल जा सकैत अछि। एहिमे सब संस्था सब जे छथि, विजय बाबू छथि आ आओर सब गोटे, संस्थो सबके जोर लगबऽ पड़तनि जे एकटा वातावरण निर्माण होइ, चाहे साहित्य अकादमीमे, मैथिली भोजपुरी अकादमीमे, जे अनिवार्य कयल जाय मिथिलाक्षरके। हम एहिमे सम्पूर्ण रूपसँ सहयोग करबाक लेल तैयार छी आ हम तऽ एखन लेलहुँ हँ, जाबऽ हम कोऑर्डिनेटर छी साहित्य अकादमीमे छी, प्रत्येक मीटिंगमे ई प्रस्ताव दैत रहबै जे एकटा इतिहास हेतै। आब जतेक दिनमे कारगर होइ आ हमहूँ सब ओहिके लेल तैयार होइ। तऽ एकटा बड़ पैघ मिशन अछि, एहि मिशनके आगाँ बढ़ाउ। ई ब्राह्मी लिपिए टा नहि छियै, मिथिलाक्षर दैवीय लिपि छियै। निश्चित रूपसँ एकर सम्पूर्ण कौशल जी कहबनि जे ओ घबराइत नहि एहि बात सबसँ, किया तऽ जे एहन समयमे हमसब छी जाहि समयमे लोक तऽ अपना लेल पलखैत नहि छै, अपना धियापुता लेल पलखैत नहि छै, अपना माय बापक लेल पलखैत नहि छै, ओहि समयमे ओ भाषा संस्कृति लिपि लेल सोचि रहल छथि। तऽ ई केओ जे सोचै छथिन एहिसँ ओ टाका कमा रहल छथि तऽ हुनक सोच गड़बड़ नहि छनि। ई परिस्थिति आ परिवेशकसँ उपजल सोच छियै, ओ अपना पर ओ नहि लथि। लोकके तऽ ई सोच हेतै ने जे हम जहन समय 5 मिनट नहि निकालि पबै छियै तऽ एते किया भरि दिन लागल रहै छथि। मुदा ध्यान रखबै, मदन मोहन मालवीय जी के गप एहि सम्बन्धमे सान्दर्भिक छै जे ओ कहने छलखिन, मरि जाऊं मांगौ नहीं निज स्वार्थ के काज, आ परमार्थ के कारणे मोहि न लागे लाज। अपना लेल नहि मंगबै, मुदा समाजक लेल, संस्कृतिक लेल, भाषाक लेल, लिपिक लेल जे आवश्यक हेतै ओ मंगबामे कोनो लाज नहि। पैघ काज या तऽ राजा केलकै हैं या भिखमंगा केलकै, बीचक लोक बुते पैघ काज नहि होइ। राजा करतै जे अपने मोनसँ दऽ देतै आ भिखमंगा करतै जे सम्पूर्ण समय दऽ कऽ लोक लग जते समाजक काज छियै, लिपि काज छियै, ई काज नहि रुकै। आ हमरा विश्वास अछि जे मिथिलाक्षरक काज जे छै से ईश्वरीय काज छियै, दैवीय काज छियै। ई सिखलाके बाद अपना आपमे जे आत्मविश्वास हो, जते 500 प्रवीण भेला हँ या जते शिक्षिका एहिसँ जुड़ल छथि तिनका भीतरके जे आत्म, एखन हम सुनै छलहुँ जे सब अपन अपन बात रखलनि ओ कतेक आत्मविश्वाससँ भरल स्वर छलनि हुनका लोकनिक, चाहे ओ इंग्लैंडमे होथि कि USA मे, कि हमर चौधरी जी जे संचालन कऽ रहल छथि सिंगापुरसँ, आ जे साधना जी और ममता ठाकुर जते गोटे बजले, एकटा जे आभा हुनका सभक मुँह पर छलनि ओ मिथिलाक्षर हमरा लगियो अपना भीतरक परिवर्तन तऽ ओ जनथिन, किया बहुत गोटे तऽ हम साक्षात विदेह रूपसँ पहिल बेर देख रहल छियनि, बहुत गोटेसँ साक्षात्कार नहि अछि, मुदा जे देख रहल छियनि ओ साक्षात ई स्पष्ट करैत अछि जे मिथिलाक्षर खाली एकटा लिपि नहि सिखबैत अछि, आ ओना एकटा लिपि जहन बचै छै एकटा संस्कृति बचै छै, एकटा परम्परा बचै छै, एकटा व्यवस्था बचै छै, एकटा इतिहास बचै छै। तऽ मिथिलाक्षर लिपि ओ ओहि सभ्यताके प्रतिनिधित्व करै छै जे सभ्यता लोक भाषाके विकासक गाथा लिखलकै। ओ भाषा, ओ क्षेत्र जे 6टा मे सँ 6 दर्शन मे सँ 4टा दर्शनक प्रणयनक क्षेत्र रहलै, ओ क्षेत्र जे वेदक जे छै से अधिकांश शुक्ल ऋग्वेदक मरुत सूक्त, शुक्ल यजुर्वेद आ सामवेदक प्रणयनक स्थल रहलै, ओ क्षेत्र जे ब्रह्मसूत्र जे पहिल भाष्य परम्पराके सबसँ प्रमुख ग्रंथ जकरा समालोचनाके कहै छियै इंग्लैंडसँ शुरू भेलै, समालोचनाके शुरुआत जे संस्कृत साहित्य भाष्यसँ भेलै जे ताहिमे महत्वपूर्ण ब्रह्मसूत्रक भाष्य वाचस्पतिके, ओहि क्षेत्रक परम्पराके ई तिरहुता लिपि प्रतिनिधित्व करै छै। एकरा बचबैके अर्थ छै विश्वके प्राचीन सांस्कृतिक परम्पराके बचायब, संरक्षित करब। एकटा महत्वपूर्ण काज छै जे यज्ञ अहाँ सब ठनलहुँ अछि कौशल जी के नेतृत्वमे, ई विचार पनपलनि। हमरा लगैए माँ सीता वैदेही माथमे घुसक ढुकल हेथिन, तैँ एहि प्रकारक भावना एलनि आ काज 5टासँ आइ 5 गोटेसँ शुरुआत केलनि। आइ हम देख रहल छियनि जे 500 गोटेके प्रवीण बना चुकला। एतेक सक्षम शिक्षिका सबके समक्ष के संगोर कऽ सकला, ई एकटा अपना आपमे उपलब्धि छै। तैँ घबरेबाक गप नहि छै, कारवां बढ़ैत जेतै आ काज मिथिला मैथिलीके होइत रहतै। दुर्वाक्षत एहि दुआरे नीक लागल जे हमरो ई बड्ड काज कऽ रहल अछि। दुर्वाक्षत हमरा होइत छलै जे एहन चीज अयबाक चाही, मोनमे सोचै छलियै, मुदा दुर्वाक्षत जहन देखलहुँ डिजिटल जे रितेश जी पठेलनि आइ, तऽ हमरा नीक की लागल जे हमरा दिमागमे ई गप अबै छल जे हम जे तिरहुतामे किछु लिख देबै या तिरहुतेमे सम्पूर्ण रहतै तऽ फेर पढ़बामे आबमे दिक्कत हेतै, अभ्यासमे दिक्कत हेतै। जे मिथिलाक्षर लिख सीख लेलनि तिनको जँ अभ्यास नहि हेतनि आगाँ तऽ सब चीज पढ़बामे दिक्कत हेतनि। हमरो बहुत ठाम अटकै छी, दिक्कत होइ छै, किया तऽ अभ्यास छुटि गेलै, मिथिलाक्षरमे किछु भेटै नहि छै पढ़बाके लेल। तऽ लिखऽ अबैए मुदा धारा प्रवाह जे पढ़बै ओहि लेल बंगलाके अथी पत्रिका सब पढ़ैत रहै छियै जे कनि अक्षर बिसरि नहि जाइए। मुदा फेसबुक पर किछु गोटे मिथिलाक्षर मिशन सबसँ जुड़ल लोकसब किछु कविता सब दै छथिन, जाहिमे हम देखलियै मधुप जीके कविता किनकर किनकर कविता जे ऊपरमे देवनागरी फेर नीचाँ तिरहुता, हम ओकरा ध्यानसँ जे छै से पढ़ैत रहलहुँ। ओहिसँ हमरा फायदा भेल जे आइ जे हम पन्ना खोललहुँ तऽ गणेश वन्दना छलै कि एहि कात जे देखलहुँ हँ सम्पादकीय बाद विषय सूची फेर तिरहुतामे, तऽ अभ्यास भऽ जाइ छै। ओकरा जे प्रतिदिन पढ़लाके बाद जँ ओकरा पढ़बै तऽ धीरे धीरे देवनागरीके जरूरत नहि रहि जायत, ओ सोझे तिरहुतामे साक्षात पढ़ऽ लगबै आ जे प्रवीण भेलहुँ ओ आर एहिमे निष्णात होइत जायत आ फेर ओ जिनकर लिखैके अपना शैली अछि, अभ्यास अछि, ओ फेर तिरहुतामे सब चीज लिख सकै छै। अखन तऽ हम सबसँ आग्रह करै छियनि लेखक सबसँ सेहो जे जे किछु लिखै छथि जँ तत्काल ओ सब कम्प्लीट मैथिली तिरहुतामे नहि लिख प्रकाशित कऽ सकथि तऽ प्रयास करथि जे मैथिली आ देवनागरी आ तिरहुता दुनूमे ओ लिखथि, जाहिसँ लोकके अभ्यासो भऽ जेतै आ धीरे धीरे एकटा गति पकड़तै। फेर देवनागरी छोड़ि देबै, तिरहुतेमे सम्पूर्ण किताब चलतै आ ओ ओकर एकटा दिशा जड़ि तऽ अहाँ सब बनाइए देलियै अछि। तऽ दुर्वाक्षत जहिना नाम अछि, दुइ वा अक्षत अपना सब ओहिठाम होइ छै, ताहिमे धान देल जाइ छै आ ओ जे मंत्र पढ़ै छियै दुर्वाक्षतक, ओहिमे सर्वकल्याणक मंत्र छै। तऽ दुर्वाक्षत जकरा पर दै छियै ओ जे छै से बढ़िते जाइ छै आगाँ। आ इएह कामनो करै छियै जे ओ सर्वविधि हुनकर कल्याण होइ। तऽ ई जे दुर्वाक्षत अछि, ई दुर्वाक्षत भाषा, संस्कृति आ लिपि तीनूके लेल दुर्वाक्षत अछि जे तीनू केना बढ़तै, तीनू केना आगाँ बढ़तै, तीनूके आखिर कोना नीक बान्हल जेतै जाहिपर नीक गाछ जे छै से फुदेतै फुलेतै। तऽ हम नीक लागल, हमरा नहि बुझल अछि जे हमरा कतेक काल समय अछि नहि अछि, तैँ किछु बात शेयर केलहुँ जे मिथिलाक्षर चूँकि रितेश जीसँ जेना गप भेल छल 13टा देशक लोकसब जुड़ल छथि, ओतुका किछु समय आर होइ छै, एतुका किछु समय आर होइ छै, मुदा ई हुनका सभक लगन छनि आ अपन भाषा संस्कृतिके प्रति प्रेम छनि जे अपन जे नियमित रूटीन छनि ताहिसँ चेंज कऽ कऽ नियमित दिनचर्याके बदलि कऽ हमरा सभक बीचमे छथि। आ हमरा लगैए एकटा पैघ काजमे अपने सब लोकनि, हम सब तऽ अपना स्तरसँ जे साहित्यक सेवा होइए करै छी अपना स्तरसँ जे, मुदा मिथिलाक्षरक लेल जे मैथिली आ मिथिला दुनूके जड़ि छै, जे मिथिलाके मैथिलीके बचेबाक अछि, एकटा बड़ पैघ अभियान अछि। बेसीसँ बेसी लोक एहि अभियानसँ जुड़थि आ बच्चा बच्चा तक पहुँचै आ सब भाषा सीखू, बढ़िआँ गप छै। मैथिली भाषी ओहुना मिथिलामे विद्यापतिए जहन संस्कृत अवहट्ठ मैथिली 3टामे लिखै छथि तऽ हमसब 5टा भाषामे लिखू, 10टामे लिखू, बढ़िआँ गप छै। हमहूँ सब 4टा विषयमे एम ए केलहुँ तऽ केओ रोकलनि थोड़े, मुदा अपन भाषा 2टा भाषा सीख सकी बढ़िआँ, मुदा मायके छोड़ि 5टा कनिया करी से उचित नहि छै। अपन मायके पूजा, मायके माय चॉइस नहि होइ छै, माय पूजाके चीज छियै, सेवाके चीज छियै, आओर भाषा चॉइसक चीज छियै। अहाँ अंग्रेजी सीखू, फ्रेंच सीखू, जर्मन सीखू, सबटा सीखू, मुदा ओ सब डारि छियै, पात छियै, जड़ि तऽ अपन माय छियै, अपन लिपि छियै, जे तिरहुता छियै, से काजमे अहाँ सब लागल छी। हम सब गोटेके धन्यवाद दै छी आ शुभकामना दै छी। बड्ड नीक दिन छै 1 तारीख, किया तऽ अंग्रेजी वर्ष अछि, मुदा अपना सब ओहिठाम एकटा गप छैहो ने, यद्यपि सत्यं लोक विरुद्धं न करणीयम न करणीयम, तऽ लोक विरुद्धं तऽ लोकमे तऽ कॉलेज जाइ छियै, स्कूल जाइ छी, नौकरी करै छी, यही 1 तारीखसँ अपन सम्बद्ध जतऽ जे छै ओ अखन तऽ जाइ एते दिनक गुलामीके व्यवस्था छै, एकरा एकाएक तऽ नहि बदलि जेतै, तऽ जकरा स्वीकार केने छै ताहिमे उल्लास आ उमङ्गक दिन तऽ छै। रवीन्द्रनाथ टैगोर कहलखिन आन उत्सव अमार जाति आनन्द अमार गोत्र, तऽ उत्सवक तऽ बहाना छै, सब गोटे प्रसन्न छी आ कार्यकारी वर्ष जे छै तकर आइ पहिल दिन छियै आ पहिल दिन दुर्वाक्षतक शुरुआत कऽ रहल अछि। तऽ ई बढ़ैत चलऽ ओहिना जेना द्वितीयाके चाँदसँ पूर्णिमा तक बढ़ै छै, जे विद्यापति कहलखिन ओहि हिसाबसँ बढ़ऽ आ अपन भाषा अपन संस्कृतिके प्रति अहिना हमसभ समर्पित भऽ जे सम्भव होइ अपन काज करैत, अपन काज करैत। एहिसँ के मैथिली पढ़लहुँ नहि पढ़लहुँ, के मैथिली के साहित्यकार की छी, के शिक्षक छी, मायने नहि रखै छै। रविन्द्रनाथ टैगोर टैगोर बंगलामे एम ए नहि छलाह, विद्यापति बंगलामे एम ए नहि छलाह, ज्योतिश्वर अथी मैथिलीमे एम ए नहि छलाह, ज्योतिश्वर ठाकुर मैथिलीमे एम ए नहि छलाह, जीवन झा मैथिलीमे एम ए नहि छलाह, सबटा संस्कृतक विद्वान छलाह जिनकर नाम लै छियनि जे ओसभ जिनका आधार पर हमसभ मैथिली साहित्यके गाछ ठाढ़ करै छी, एकोटा मैथिलीमे एम ए नहि छलाह, मुदा मैथिली हुनकर छलनि, मैथिली हुनकर माय छलनि। ओ बुझलखिन जे जाबऽ अपन भाषाके हम स्थापित नहि करब ताबऽ हम गरिमामे नहि भऽ सकै छी। तैँ तऽ ओ देसिल बैना सब जन मिट्ठाके उद्घोष कयलनि। जे विद्यापति अपन परम्परा प्रारम्भ कयलनि आ जाहि लिपि, तऽ भाषा तऽ हुनकर रहि गेलनि, चललनि कि हमसभ बजैत रहलहुँ इत रहलहुँ, मुदा राजनीतिके शिकार भऽ लिपि हमर छूटि गेल, चाहे दरभंगा महाराजक कारणे, चाहे अंग्रेजी व्यवस्थाक कारणे, चाहे राष्ट्रीय आन्दोलनक अत्यधिक प्रभावक कारणे। ई अलगसँ विश्लेषणक विषय जे जहन विमर्श हेतै तहन एहि शब्द पर विश्वास हेतै, विमर्श हेतै, विचार हेतै। मुदा जे केलहुँ एकरा फेरसँ जाहि त्वराके सङ्ग, जाहि उत्कण्ठाके सङ्ग, जाहि समर्पणक सङ्ग एकरा प्रारम्भ केलहुँ, जाहि निष्ठाके सङ्ग ई आगाँ बढ़े तऽ निश्चित रूपसँ मैथिली के भविष्य नीक हेतै, मिथिलाके भविष्य नीक हेतै। आ जतेक गोटे एखन छी ई सब एकटा इतिहासक निर्माण कऽ रहल छी। जे राजीव जी कहलनि हुनके गपसँ हम समाप्त करब। रजत जी गप बीचमे आयल छल, ओ टोन केने छलाह, नोट केने, रजत जी नाम छियनि, रंजीत जी नहि, ओ लिखने छलाह, ओ हम देखलियनि। अपने सब गोटे एकटा इतिहासक निर्माण कऽ रहल छियै। ई तऽ ओहि समयमे लिखल जेतै जे दुर्वाक्षत के प्रारम्भ केलनि, मैथिली तिरहुतामे के लिखब प्रारम्भ केलनि, के कते गोटेके सिखेलनि। तऽ पंडित कौशल जीके नेतृत्वमे अहाँ सब गोटे एकटा इतिहासक निर्माण कऽ रहल छी। हम अपनाके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी जे अहाँ सभक सङ्ग छी। जतबा ततबा ओहिना जहिना एकटा गिलहरी ओ रामचंद्र जीके सेतुमे एकटा मुँहमे लऽ कऽ छोटका पाथर लऽ कऽ देलकै जे हमर नाम बनबैवलामे हैत, बिगाड़ैवलामे नहि। अहाँ सभक समक्ष ओही रूपमे हम छी। हमरो नाम आगि लगेबामे नहि, आगि मिझेबावलामे हुअ। अहाँ तऽ हमरा ई अवसर प्रदान केलहुँ, ताहि लेल आभार। आ जँ दिल्लीमे मीटिंग तीटिंग हेतै, साहित्य अकादमीके कार्यक्रम हेतै, हम कौशल जी सम्पर्क करब आ चाहब अहाँ सब सङ्गे बैस कऽ एहि सब विषय पर जहन विदेशसँ हमसब सदैव होइ, सदैव बैसबाक वातावरण बनै, तहन एक दोसरसँ परिचित भऽ के एक विमर्श पर आओर आगाँ बढ़ी। हमसब की कऽ सकै छी, कतेक कऽ सकै छी, कोन रूपे कऽ सकै छी। सब गोटेके धन्यवाद, शुभकामना। जी बहुत बहुत धन्यवाद आइ सभा के अध्यक्ष अशोक अविचल जी। और अहाँ बहुत नीक कहलियै जेना एगो भाषा के बचेलासँ एकटा संस्कृति बचै छै। और हमरा सबके आशा और विश्वास है कि दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान जे एगो अभियान के माध्यम से चलि रहल छै, ओ जरूर ई मिथिला के संस्कृति के आगू बढ़ायत। एकटा आग्रह कनि, एकटा आग्रह नीरज जी से करबाक छल, करियनि? जी जी बिल्कुल, जरूर जरूर सर। जी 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 नीरज जी छथिन ना? नीरज जी छथि कि नहि? नीरज जी नहि छथि? एक मिनट। नहि छथि, छथिन छथिन छथिन। हाँ, नीरज जी से आग्रह करै छियै ने। विजय बाबू तऽ लगातार लग जाबत रहला, लागल रहला, हुनको से एक बेर गप भेल छल ओहि ऑफिस पर। आ नीरज जी से आग्रह करै छियनि, विजय जी के एकटा कार्यक्रममे ओहि टाइमक मुख्यमंत्री से आग्रह केने रहियनि, मुदा फेर सरकार बदललै। मैथिली भोजपुरी अकादमीके ओहि कालक डायरेक्टर सेहो छलाह, विजय बाबू सेहो छलाह। हमरा ओहि समयमे एकटा अतिथिमे बजेने छलाह आई हॉलमे जे मैथिली आ भोजपुरी। नीरज जी बड़ा उत्साही लोक छथि, सरकारमे हिनकर पकड़ो छनि लोकोपर आ सरकारोमे। तऽ राजनीति के प्रभावित करक क्षमता जे अपना समाजके ओतऽ भेलै हँ, ई उत्साहित करैत अछि। से नीरज जी से आग्रह करै छियनि जे मैथिली आ भोजपुरी अकादमीमे से जँ मैथिली आ भोजपुरी दुनू अलग अलग अकादमी बनतै तऽ हमरा लगैए दुनू भाषाके नीकसँ विकास हेतै। तऽ दुनूके लेल आवश्यक, ओहि लेल जे सम्भव होइ से नीरज जी प्रयास करथि आ हमरा सबसँ सेहो जे सम्भव होइ से कहैत जे अहाँ सब कोन तरहे एकरा आगाँ बढ़लियै। नीरज जी से हम आग्रह करबै एहि मंच पर। धन्यवाद। अभिचल जी। हँ हँ। मैथिले नहि होबऽ देतै दुनू के अलग। लेकिन अहाँ जे कहलियै जे मैथिली के रक्षा इतर भाषा वाला केलकै। हरिमोहन झा कोन मैथिली से पीएचडी केने रहथि? एकदम ठीक। जयकांत बाबू कोन पीएचडी मैथिली से केने रहथि? एकदम ठीक, एकदम ठीक। मणिपद्म जी कोन मणिपद्म में पीएचडी केने रहथि? नागार्जुन कोन पीएचडी केने रहथि? तऽ अहाँ सब मैथिली वाला जे छी जे छथि ओ बस दरमाहा लै लए छथि। तहिना मैथिली भोजपुरी अकादमी लए लोक चन्दा लै लए अछि, ने ओकरा मैथिली सब छै मतलब, ने भोजपुरी सब मतलब छै। हमरा किछु भेटए बस इएह टा छै मतलब। अच्छा, प्रयास करत छै जे हेतै, अहाँ छियै प्रयास तऽ करबे केलहुँ, स्थापना कर केलहुँ मैथिली अकादमी के, ओहिमे मैथिले भोजपुरी लगबा देलकै। मैथिली में शीला दीक्षित मैथिलीए के करबेने रहियै, ओहिमे अपन मैथिलीए जाकऽ भोजपुरी लगबा देलकै वोट के खातिर। ई वोट के जे राजनीति छै से मिथिला मैथिली के बर्बाद कऽ रहल छै दिल्ली। अच्छा, आब मिलकर दुनू अलग हेतै, दुनू भाषा के विकास हेतै, फेर से प्रयास कयल जेतै। ठीक छै। अरे हमरा सबके भोजपुरी से थोड़े कोनो दुश्मनी अछि। हम भोगल झा, हमर मैथिली भोजपुरी राजस्थानी चारि भाषा संथाली चारि भाषा के विधेयक रखने रहे। हाँ, चारि भाषा ठीके। हमरा सबके मैथिली के ककरो से विरोध नहीं छै, लेकिन दुर्भाग्य छै जे मैथिली से सबके विरोध छै। ठीक बात, हमरा सबके विरोध नहीं, सब भाषा के विकास होय आ मैथिली अलग होय, एकर प्रयास कयल जेतै। चलू चलू, बहुत जी बहुत बहुत धन्यवाद सब प्रबुद्ध जन के। और चलू अब हम सब ई सभा के समापन से पहले धन्यवाद ज्ञापन के लिए हमर सबके दीदी सविता झा सोनी जी के आमंत्रित करै छियनि। सविता दीदी दुर्वाक्षत में महासचिव छथि और मिथिलाक्षर अभियान पाठशाला में निदेशक के पद पर पदासीन छथि। दीदी के योगदान राजधानी क्षेत्र में जे मैथिली परंपरा के पाबनि त्योहार होइए, जेना कोजगरा, मधुश्रावणी, जितिया, एहि सबके एक साथ आनि कऽ राजधानी में जे करेलक से बहुत आनंदित करे वाला है। हुनकर योगदान में बहुत ही अग्रणीय छनि और बहुत सारा सामाजिक संस्था से सेहो जुड़ल छथि, कवयित्री छथि और हिनकर अखन किछु दिन पहले है एगो पोथी प्रकाशित भेलै हन, स्त्री के आकाश। हम आग्रह करबनि सविता झा सोनी दीदी से कि आबथि और धन्यवाद ज्ञापन प्रेषित करथि। सविता दीदी अहाँ अनम्यूट कऽ सकै छी। हमर आवाज आबि रहल अछि? जी जी। सब गोटे के हमर प्रणाम। आइ बहुत सुखद अवसर अछि। आइ के दिन एना तऽ अंग्रेजी नव वर्ष के रूप में सब मना रहल छथि, लेकिन अपन ई नव वर्ष आइ बहुत सुखद स्मारिका विमोचन और प्रवीण सम्मान समारोह लेल सेहो हमसब मना रहल छी, जाहिमे हमर सबके मुख्य और विशिष्ट अतिथि गण एलथि, हुनकर सबके हम हार्दिक अभिनंदन और स्वागत करैत छियनि। सर्वप्रथम हमर विशिष्ट अतिथि हमर सबके आदरणीय, हमर सबके सम्माननीय अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष आदरणीय विजय चंद्र झा कक्का जी, मैथिली भोजपुरी एकेडमी के उपाध्यक्ष, मिथिला मैथिली लेल बहुत रास काज केनिहार आदरणीय नीरज पाठक जी और साहित्य एकेडमी में मैथिली के प्रतिनिधि केनहार सर, अपने लेल की कही, अपने सबके बहुत योगदान अछि मिथिला मैथिली के लेल और अपने सबहक एहि उपस्थिति, आजुक उपस्थिति लेल हम हृदय से अपने सबके अभिनंदन, स्वागत और आभार व्यक्त कऽ रहल छी जे अपने सब एहि कार्यक्रम में, आजुक कार्यक्रम में अपन अमूल्य समय दऽ कऽ, अपन बहुमूल्य समय दऽ कऽ अनमोल अपन वक्तव्य ज्ञान से हमरा सबके अवगत करेलहुँ अछि। एहि लेल हमसब सदति अपने सबके आभारी रहब। आशा अछि जे भविष्य में अपने सब हमरा सबके अहिना सहयोग करैत रहबै। संग में दू शब्द मिथिला मैथिलीक लेल, सबसँ पहिले मिथिलाक्षर के लेल। ई मिथिलाक्षर के नींव हमसब 5 गोटा से रखलहुँ और मातृशक्ति प्रथम नींव एकर हम मातृशक्ति के लऽ कऽ रखने रही। बहुत रास मातृशक्ति संग देलनि जेकर नींव पड़ल और एकरा एकटा बुन्न पड़ल रहै मातृशक्ति लऽ कऽ आ ओ आइ देश सँ विदेश धरि अमरलत्ती के बेल जकाँ पसरि रहल अइ, जे बहुत गर्वक विषय अछि। हमरा सब लेल बहुत ही आनंदक, बहुत गर्वक विषय भऽ गेल। तऽ हम अपने सबके एतेक जरूर कहब जे मैथिली दू शब्द अपन वक्तव्य, हम दू शब्द अपन हृदय के जे शब्द अइ हमर से हम व्यक्त कऽ रहल छी। मैथिली भाषा हमर पहचान, मैथिली भाषा हमर पहचान, मिथिलाक्षर थिक हमर सम्मान, मिथिलाक्षर थिक हमर अभिमान। संगहि हम हमर ई पाठशाला के समस्त प्रशिक्षक, वरिष्ठ प्रशिक्षक, निदेशक, मार्गदर्शकगण, विद्यार्थीगण सब गोटा के हम हृदय से आभार व्यक्त करै छियनि जे ई पाठशाला के हमर अध्यक्ष जी के अध्यक्षता में पूरा बहुत बढ़िया से पसरि रहल अइ, लतरि रहल अइ, चतरि रहल अछि। संगहि इस स्मारिका के लेल जे कर्मठता व्यक्त केलनि हेँ एहिमे किछु नाम सेहो अछि जे देशसँ विदेश धरि शरद झा जी, अंजनी झा जी, रितेश जी, स्वाति शाकम्भरी जी समेत समस्त दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर परिवार के हम सदति आभारी रहबनि और सबके हृदय से धन्यवाद अर्पण करै छियनि जे एहि कार्यक्रम के बहुत सफल और सुफल बनेलनि। आगा भविष्य में अपने सबसे आशा अछि जे अहिना हमरा सबके संग देबै और हमर सबके पथ प्रदर्शक, मार्गदर्शक बनैत रहबै। तो संगहि हम अपन मिथिलाक्षर के लेल बाबा यात्री के दू पंक्ति जे मिथिलाक्षर के लेल अपने सबके समक्ष राखै चाहै छी जे भगवान हमर ई मिथिला सुख शांति केर घर हो, भगवान हमर ई मिथिला सुख शांति केर घर हो, आदर्श भव सभक ई इतिहास में अमर हो, आदर्श भव सभक ई इतिहास में अमर हो। अपने सब गोटा के बेर पुनः हमर हार्दिक धन्यवाद, प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद सविता झा सोनी दीदी। और एहि धन्यवाद ज्ञापन के बाद हम सब आधिकारिक रूप से इस सभा के समापन की ओर बढ़ि रहल छी। लेकिन संगहि हम देख रहल छी जे लंदन से, अमेरिका से किछु लोग जुड़लथि हन, तऽ आधिकारिक रूप से समापन भेला के बादो हमर इच्छा है जे लंदन से डॉक्टर वंदना कर्ण जी अगर दू शब्द कहि कऽ हमरा सबके गौरवान्वित करैत तऽ बहुत नीक रहत। डॉक्टर वंदना कर्ण जी, अहाँ अनम्यूट कऽ कऽ और दू शब्द अगर हमरा सबके कहि सकै छी तऽ। जी, हम अहाँ सबके सुनैत रही, जूम कनी देर से ज्वाइन केलहुँ, लेकिन अपने सबके सुनैत रही। सबसे पहिले तऽ हम गुरुजी के बहुत, गुरुजी और जते गुरुजन छथिन, वरिष्ठ प्रशिक्षक सब छथिन, सबके बहुत सादर नमन करै छी। एहिठाम तऽ हम ओना मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के प्रेसिडेंट छी, लेकिन ई मिथिलाक्षर लेल जे शरद जी और चंदा, शरद कुमार झा और चंदा झा दुनू आदमी जे हमरा प्रेरित केलथि, आ ओहिसँ पहिले भी हम देखने रहियै राजीव रंजन भैया, गुंजन, नेहा, ई सब सब मिथिलाक्षर के शिक्षा लैत रहथिन। तऽ हमरा लागल कि हमर मम्मी के अहाँ सब जानैत हेबै, डॉक्टर शेफालिका वर्मा, तऽ मम्मी के हरदम प्रयास रही कि हमसब मैथिली बाजी, मिथिला में रुचि राखी। तऽ हमरा लागल कि जे ई मिथिलाक्षर तऽ सीखना एहि जन्म में संभव नहि हेतियै यदि हमरा अहाँ सबके सहयोग नहि भेटतियै। तऽ एहि लेल हम एकदम गुरुजन सबके, चंदा जी के, सबके एकदम हृदय से आभारी छी कि हमरा सीखे के मौका भेटल। और आइ हमर बहिन, ननैद सब एहि सबसे जुड़ल छै। आब भविष्य में लागे छै और भी भैया सब सब जुड़थिन। एक चीज हमरा पंडित जी गुरुजी के बहुत बड़का बात लागल कि लोग बुझै छै कि मिथिला जे छै मैथिली, ई जतेक मैथिल छथिन ओ खाली ब्राह्मण और कायस्थ से ई मिथिला छै। लेकिन पंडित जी बहुत, गुरुजी बहुत बड़का बात कहलखिन पंडित कौशल जी, कि एहिमे ने ओ धर्म देखै छथिन ने जाति देखै छथिन, चाहे कोनो भी जाति कोनो भी धर्म, ओ सब एहिमे ज्वाइन कऽ के अपन लिपि के, अपन भाषा के, अपन संस्कार संस्कृति के आगू बढ़ा रहल छथिन। आ ई ई ई सुनि के हमरा रियली बहुत हृदय से खुशी भेल, कियाकि एहिठाम हमसब MCSU के मिथिला कल्चर सोसाइटी यूके में भी हमर सबक इएह रहैया कि जिनका मिथिला में मैथिली में मैथिली के कल्चर में इंटरेस्ट छै हुनका इन्वॉल्व करू, जाति पाति धर्म सबके नहि मानू। आ अहाँ सब कहलियै, हम सुनैत रही कि बच्चा मने 79 बरस के विद्यार्थी से लऽ के आ बच्चा तक सीख रहलथिन। एहिसँ बड़का चीज अहाँ सब मने पूरा मिथिला समाज के किछु नहि दऽ सकै छी। एहि लेल हम अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, शुभकामना। और हमर कोशिश रहत, बीच में हमर मन खराब भऽ गेल रहे तऽ हम नहि ओते सक्रिय भऽ सकलहुँ, लेकिन हमर कोशिश रहत कि हम जरूर अपना तरफ से जतेक हुए हम एहिमे अपन समर्थन दी, जते भी हेल्प हेतै हम कऽ सकै छी। धन्यवाद। जी बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर वंदना कर्ण जी। और हम भगवान से प्रार्थना करब जे अहाँके बेहतर स्वास्थ्य कामना हुए और नया ऊर्जा के साथ फिर से मिथिलाक्षर अभियान में जेना अहाँ पहिले दै छलियै योगदान, अखनो दए रहल छियै, लेकिन और बेसी योगदान अहाँ अपन दियै, हमरा सबके मार्गदर्शन सेहो दिअ। बहुत बहुत धन्यवाद। समापन से पहिले हम 2 मिनट के लेल आग्रह करबनि प्रोफेसर रजत मिश्रा जी के, जे कि अमेरिका के टेक्सास राज्य से जुड़ रहल छथि। रजत मिश्रा जी, अगर अहाँ सुनि रहल छी तऽ अनम्यूट कऽ कऽ और 2 मिनट के लेल अगर हमरा सबके किछु दऽ पाबि। डॉक्टर रजत मिश्रा, प्रोफेसर रजत मिश्रा जी। जी आवाज आबि रहल अछि? जी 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 हाँ, बहुत बहुत सुंदर कार्यक्रम रहल, बहुत बहुत सुंदर कार्यक्रम रहल। हमरा तऽ एहिमे हमर हम नेपाल से बिलोंग करै छी, एतऽ अखन टेक्सास में छी पिछला 15-16 साल से। आ 15-16 साल से एहन स्थिति छै जे मतलब मिथिलाक्षर तऽ बहुत दूर के बाद देवनागरियो लिखाइ ओते नहि लिखाइ छै, दोसर रंग के स्थिति भऽ जाइ छै इंग्लिश। लेकिन एहिमे हम योगदान देबै जे मतलब एहिमे जते हम करऽ सकलहुँ, जे एहिमे जुड़ऽ सकलहुँ, ओहिमे हम तऽ कहबै जे हमरा सबके परिवार के जे अथी रहलै, हमर माँ सेहो हमरा संगे संगे जे तू नहि सिखबै तऽ हमहूँ जे छै संगे संगे सीखब, तऽ आइ हम प्रवीण भेलहुँ हेँ तऽ ओहो संगे संगे प्रवीण भेल छथि, तऽ ओहो शायद सुनि रहल हेती, तऽ सेहो ताहि हिसाबसँ। आ ओना हम काठमाण्डू के अथीसँ मतलब काठमाण्डूसँ मतलब हम बिलोंग करै छियै तऽ आबऽसँ पहिले तऽ बलखू समाज एकटा छै, ओहिमे हमसब मैथिली के बहुत बेसी जे छै से ओतऽ प्रोत्साहन, ओतऽ विभिन्न कार्यक्रम सेहो होइ छै, ओहि हिसाबसँ जुड़ल रहलहुँ, तऽ एहि सबके किछु योगदान सेहो छै। ओना हम किछु चीज कहऽ चाहब, हमरा बहुत नीक लागल हम जे सुनलहुँ एहि कार्यक्रम, हमरा जे एकटा अपन परसेप्शन रहै ओहिसँ हमरा बहुत एकटा अलग तरीकासँ जे छै फीलिंग भेल। कपल ऑफ थिंग्स, एकटा ई कि मतलब हमरा एते नीक लागल ई बात सुनि कऽ कि मतलब जाति पातिसँ ऊपर उठि कऽ एकटा जे छै से भाषा के बात जे एहिठाम एलै, मतलब कौशल झा, पंडित कौशल झा सेहो कहलखिन अखन जे पूर्व वक्ता छलथि हे सेहो, हमरा ई बहुत सुन्दर लागल ई बात जे मतलब जाति पातिसँ उत्तर सबके के लेल एकटा मैथिली भाषा एकटा ताहि हिसाबसँ सेहो एकटा बहुत सुन्दर लागल। ओना से भेलै एकटा एकटा हम एकटा लेकिन एकटा सुझाव ई जे मतलब बाहर से जे आदमी जुड़ै छै ओकरा जस्ट एकटा जे छै से शो पीस के लेल या एकटा ओकरा मॉडल के लेल बस जस्ट नहि ठाढ़ कऽ कऽ कि जुड़ल छथि एतऽसँ ओतऽसँ, हुनका सबके सेहो किछु जे छै विशेष योगदान, हुनका सबके सेहो जे छै से किछु एकटा बढ़िया जे बढ़िया रूपसँ हुनको सबके जे छै से समाहित कयल जाय कार्यक्रम सबमे। ओहि हिसाबसँ हम तऽ से कहब जे ई ओतयसँ छथि, ई ओतयसँ छथि, ओहिसँ बेसी मतलब ओ कंटेंट की छै, ओ की कहि रहल छथि, तऽ ओहियो सबके हमर सबके ओहो बात जे छै से शामिल हो चाही। मतलब हमरा ई चीज नहि ठीक लागत कि हम बस अमेरिका से छी ताहिके लेल अहाँ कार्यक्रम नहि, जुड़ि रहल छी। बीच में हम अहाँके रोकब रजत जी। जी जी। हम अहाँके कहने अहूँ से पहिने जे छथि से हमर राखी झा छथि और मनोज कर्ण जे छथि से छथि। तऽ काज एहिमे देल नहि जाइ छै किनको, काज एहिमे स्वयं लेल जाइ छै। तऽ यदि अहाँके एहि संस्थामे कोनो काज अपना हृदयसँ करैके यदि अछि जे हम करी, तऽ अहाँके सामनेमे मनोज कर्ण जी छथि, हुनका अहाँसँ सम्पर्क कऽ कऽ एहि संस्थामे ककरो ऊपरमे कोनो काज नहि देल गेलै हँ। सहृदय, चाहे ओ प्रशिक्षक छथि, चाहे ओ वरिष्ठ प्रशिक्षक छथि, चाहे ओ मार्गदर्शक छथि। हम एखने कहलहुँ जे डॉक्टर राजीव रंजन दास छथि, डॉक्टर वंदना कर्ण छथि, डॉक्टर चंद्रशेखर जी छथि, शरद जी छथि या अंजनी जी छथि, या जतेक एहिमे लोक छथि सब प्रोफेशनल लोक छथि और सब अपना समय के अनुसार से त्याग दै छथिन। ताहि दुआरे हम किनको पर नहि कहि सकै छी जे अहाँ ई काज करू, अहाँ ई काज करू। सब जगह जेना अमेरिका में मनोज कर्ण जी, हम अहाँके कहलहुँ जे एहिसँ पहिनहियो बहुत लोक पास भेलखिन, लेकिन ओ ओतेक अपना आपके आगू नहि अनलखिन जे हम काज कऽ सकै छी। तखन ओहि बीच में मनोज कर्ण जी एलखिन जे पूरा अमेरिका के कहलखिन जे गुरुजी हम एकरा डील करै छी, और ओ अपना अनुभव से समय निकालि कऽ वेबसाइट के एकरा तैयार केलखिन, अपना संगे प्रदीप कर्ण के रखलखिन या और जिनका जिनका सहयोग भेटलनि से लेलखिन। तऽ एहिमे सबसे पहिने गप हम अहाँके बता दै छी जे एहि संस्था में केओ जे जुड़ल छथि तऽ किनको हमसब जे छै सहृदय यदि ओ छथि तऽ हुनका रोक नहि छनि, आ बजाबता जिनका इच्छा नहि छनि तऽ हुनका ताकलो नहि जाइ छनि। 500 प्रवीण तऽ एहि कोरोना काल में भेल अछि, ओना हजारों प्रवीण एखन भेल अछि, जकर कि सबटा डाटा हमर अंजनी जी के पास में छनि। हम एहिमे नहि बेसी किछु कहि सकै छी, चूँकि सबके काज बाँटल छै आ सब अपना अपना दिसन से लागि रहल छथिन। तऽ आब आगू के कार्यक्रम के लेल अंजनी जी के हम पुनः चाहबनि जे बहुत बहुत धन्यवाद गुरुजी। जेना गुरुजी कहले ऑलरेडी रजत जी जे हम प्रत्यक्ष प्रमाण छी, अंजनी चौधरी, वंदना कर्ण हमरा सामने देखा रहल छथि, डॉक्टर राजीव रंजन दास हमरा देखा रहल छथि, शरद झा जी हमरा देखा रहल छथि, मनोज कर्ण हमरा देखा रहल छथि, और हम सब प्रमाणे नहि छी, अहाँ सूत्रधार छी। नहीं नहीं, हम हमरा बात की किछु शायद अंजनी जी पहले नहीं नहीं चर्चा करैत रहब, हमरा 1 मिनट के समय दिया, के बाद अपना सब करैत रहब। आजो की दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर प्रवीण सम्मान समारोह संगहि दुर्वाक्षत के पहिल स्मारिका विमोचन समारोह समापन आबि गेल ये। हम सब अतिथि, सब विशिष्ट जन और जे भी जूम के माध्यम से, फेसबुक के माध्यम से देश दुनिया से जुड़ल छी, सबके बहुत बहुत आभार और धन्यवाद प्रकट करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाक्षर, जय दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान। लाइव बंद भऽ रहल ये, जूम मीटिंग चालू रहते। अब राजीव जी अपने रजत जी किछु कहैत रहथिन, अब गप कऽ सकै छी हम सब। नहीं नहीं, हम कोनो गलत तरीका अथी से नहीं कहलहुँ कोनो चीज। हम ई कहलहुँ जे मतलब एहिमे बाहर के जते लोक सब छथि हुनको सबके एकदम सक्रिय रूप से जे छै से जुड़ि रहल छथि, बहुत नीक बात छै। ताहि हिसाब से हम कोनो गलत गलत दिश नहीं। बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया इन्वॉल्वमेंट का पूरा प्रयास है एहिठाम सब तरफ से, और अपने के भी स्वागत रहते। सब सात समुद्र पार वाला सबके हमर अखिल भारतीय मिथिला संघ के तरफ से अभिनंदन अछि। वंदना हँसि रहल छथि, सेहो सुनि रहल छी, देख रहल छी। रजत बाबू छथि, जयंत श्रीवास्तव जी छथि, प्रवासी विश्व मैथिली सम्मेलन अहाँके कैंसिल नहि भेलैया, ओ पोस्टपोन भेलैया, हेबे करतै, फिर हिनका सबके आनै के छै ने। एक बेर कनि कोरोना के द्वारा सब तते विदेशे से टेलीफोन आबऽ लगलै जे वीजा कैंसिल भऽ गेल, वीजा कैंसिल भऽ गेल। एम्हर प्रधानमंत्री मना कऽ देलखिन जे कैंसिल करू एकरा, तऽ की करितियै, कोइ लोके नहि अबितै तऽ कोना होइतै विश्व मैथिल सम्मेलन। नहीं नहीं, ठीक निर्णय छल। आब कोरोना के समय खत्म भऽ जेतै भगवानक दयासँ, तऽ अगिला साल एहि साल देखबै जे ठीक ठाक मौसम रहतै। लेकिन हम तेहन हम युग एगो के तऽ फेर एकटा नवका बीमारी आबि गेलै, ओ आओर डरा देलकै लोकके। जी जी नहि, बिल्कुल। हम चाहब अंजनी जी जे किनको यदि बीच बाजे के इच्छा है, अपन 1 मिनट बाजि सकै छथि, तऽ ओ अपन हुनका सँ सहमति लऽ ली जे जे केओ 1 मिनट बाजता तऽ हुनकर उपस्थिति छनि और ओ बाजि जे सकै। केओ बाजऽ चाहथिन, रेज हैंड के ऑप्शन छै। जे बाहर छथिन टेक्निकली सक्षम, ओ तऽ बुझैत हथिन। जी जी हैंड रेज जी जी करथिन, चैट बॉक्स में लिख देथिन तऽ अंजनी जी आमंत्रित कऽ लेथिन। कुमुद जी झा जी जी के जी जी संदेश एलै, अंजनी जी एक बेर सुना देबै। हम कनि आब आ, जा आ, रहल छी। कुमुद जी। एकटा आरो चीज जे छै से कहऽ चाहब जी जे एकटा हमरा केना बुझाइ जे अपना सब जे छै से एकरा कोन रूपसँ एकरा एकटा जे कहै छै ने, एकटा शब्द जे यूजर फ्रेंडली कहै छै, यूजर फ्रेंडली जे कहै छै, ओहि हिसाबसँ जी कोन रूपसँ एकरा जे छै से यंगर जेनरेशन मे अपना सब केना एकरा जे छै से एहि चीज के लऽ जायल जाय, जाहिसँ कि ओ सब उत्साहित भऽ कऽ, आकर्षित भऽ कऽ एहिसँ जुड़थि। जी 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 ई एहि चीज के ओकरे एहि चीज के विभिन्न रूपसँ अपना सबके, हमरा अहाँ सबके सोचऽ के जे छै सेहो जरूरी अछि। जी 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 कियाकि हम अहाँ सब जे छै, मतलब हम तऽ ई कहै छी जे हम अपने सब जुड़लहुँ तऽ हमरा तऽ बिना कोनो एक पैसा खर्च नहि केलहुँ आ प्रवीण भऽ गेलहुँ आ मिथिलाक्षर सिखलहुँ। हम तऽ एते जे छै से हमसब एते जे छै से अनुगृहित छी। लेकिन एकरा जे छै से अगर हम अपन घरमे जे छै मानि लिअ अपन छोट बच्चा सबके कहै छियै तऽ कोन रूपसँ ओकरा सबके कयल जायत, एहि बारेमे हम सेहो सोचैत रहै छी। तऽ हम अगर कोनो कमेंट दै छी चाहे कोनो चीज कहै छी तऽ एकरा कोनो रूपसँ अन्यथा नहि लेल जाओ बिल्कुले। आ जी जी चाहे रजत जी, एकरा अगर हमर कोनो शब्दसँ कोनो चीज बुझाया जाय तऽ रजत जी, मतलब रजत जी, ई बिल्कुल अन्यथा नहि लेल जेतै। अपने प्रोफेसर छी, अपने प्रबुद्ध लोक छी, अपने प्लान चौक आउट करू जे केना पहुँचायल जा सकै छै, की भऽ सकै छै। जी और प्लान हाँ के एग्जीक्यूशन में जे छै दुर्वाक्षर तो अपने के साथ रहत, और भी संस्था के प्रतिनिधि एहिठाम छथिन, मिथिला संघ के अध्यक्ष बिल्कुल छथिन, साहित्य अकादमी के बिल्कुल रूल बतेबे केला, सब गोटे ओहिमे काज करथिन। अपने सब गोटा के एहि दुआरे जोड़ल गेलैया। प्लान चौकआउट करू, अपने सब बताउ जे की कयल जा सकै छै।